सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की आरती, पापियों को पाप से है तारती। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला है, नव ज्योत जगाने वाला है। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला है, नव ज्योत जगाने वाला है। हरि नाम यही हरि धाम यही, हरि धाम यही हरि धाम यही, ये जग मंगल की आरती, पापियों को पाप से है तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला है, हरि दर्श कराने वाला है। गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला है, हरि दर्श कराने वाला है। ये सुख करनी ये दुख हरनी, ये सुख करनी ये दुख हरनी, श्री मधुसूदन की आरती, पापियों को पाप से है तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये मधुर बोल भव बंद खोल, सन्मार्ग दिखाने वाला है, बिगड़ी को बनाने वाला है। सन्मार्ग दिखाने वाला है, बिगड़ी को बनाने वाला है। श्री राम यही घनश्याम यही, श्री राम यही घनश्याम यही, ये प्रभु महिमा की आरती, पापियों को पाप से है तारती। भागवत भगवान की आरती, पापियों को पाप से है तारती। राधे कृष्णा राधे कृष्णा, कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम, श्याम श्याम राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा, कृष्ण राधे जय श्री राधे श्याम। राधे। राधे। जय श्री राधे श्याम। अच्छा, बाहर से। हरि ओम तत्सत। श्रीमते श्री कृष्ण चंद्राय गुरुणाम गुरवे नमः। ओम हंस भगवान समारंभाम श्री निम्बार्काचार्याय मध्यमाम अस्मदाचार्य पर्यन्ताम वंदे श्री गुरु परंपरा। ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहम् तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपोतं वन्दे महापुरुष ते चरणारविन्द। आनंद महानंद करम प्रसन्नम ज्ञानस्वरूपं निजभावयुक्तं योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर्नाम बपु एक, इनके पद वंदन किए नाशहि विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जो को दास, जन्म जन्म मोहि दीजियो श्री युगल चरण को वास। धर्म प्रोजित कैतवोत्र परमो निर्मत्सराणां सताम वेद्यं वास्तवमत्र वस्तु शिवदं तापत्रयोन्मूलनम्। श्रीमद्भागवते महामुनिकृते किं वा परेरीश्वरः सद्यो हृद्यवरुध्यते तकृतभे शुश्रूषुभिस्तत्क्षणात्। निगमकल्पतरोर्गलितं फलं शुकमुखाद्मृतद्रवसंयुतं पिबत भागवतं रसमालयं मुहुरहो रसिका भुवि भावुकाः। यः स्वानुभावमखिलश्रुतिसारमेक मध्यात्मदीपमतितेतृषतां तमोन्धं संसारिणां करुणयाः पुराणगुह्यं तं व्याससूनुमुपयामि गुरुं मुनीनाम्। जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। सिया राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जोग पाणी। गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद, हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद, हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद, हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद, कृष्ण गोविंद गोविंद राधे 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 गोविंद गोविंद, हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद, हे गोपाल गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद, हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद, गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद, हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद, हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद, राधा सर्वेश्वर भगवान की, श्री गुरुदेव भगवान की, सकल संत समाज की, श्री नाम संकीर्तन की, अनंत कोट वैष्णव की, श्रीमद् भागवत महापुराण की, श्री व्यास भगवान की, श्री सुखदेव जी महाराज की, श्री परीक्षित जी महाराज की, श्री गौरी शंकर भगवान की, आज के आनंद की, जगेश्वरी गो माता की जय। जय श्री राधे श्यामना महाराज की जय। जय जय श्री राधे श्यामना महाराज की जय। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा वरुणालय भक्तवान छाकल्पतरु भक्तवत्सल शरणागत वत्सल दीनबंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान के चरण कमल में कोटि दंडवत प्रणाम करे, परमाराध्य श्री राधा मोहन भगवान, भागवत भगवान, समुपस्थित समस्त श्रोता वृंद, भक्तिमती मातृशक्ति, जजमान परिवार, सब गोटे के हृदयस्थ श्री राधा गोविंद भगवान के बारंबार वंदन करैत, मानव जीवन के परम धन श्रीमद् भागवत कथा, यद वैष्णवानाम धनम, ई हमर अहाँके श्रेष्ठ धन छै। हमर अहाँके असली धन इएह छियै और ई धन जखन जीवन में आबि जाइ छै तखन दोसर धन के आवश्यकता जीव के नहि पड़ै छै। शौनक जी महाराज नैमिषारण्य तीर्थ में संत शिरोमणि श्री सूत जी महाराज के मुखारविंद से श्रीमद् भागवत जी के कथा के रसपान कऽ रहल छथि। शौनक जी महाराज कहै छथिन जो ब्राह्मण अश्वत्थामक ब्रह्मास्त्र से उत्तरा महारानी के गर्भस्थ शिशु नष्ट भऽ गेल रहथिन, खत्म भऽ गेल रहथिन, लेकिन भगवान के कृपा से ईशेणा जीवित पुनः। राधे, भगवान पुनः ओहि बच्चा के जीवित कऽ देलखिन। महाभारतो में प्रसंग अबै छै, परीक्षित मृत प्राय मृत भेल बालक के जन्म भेलै, मॉडल बच्चा जन्म लेलकै उत्तरा महारानी के कोख से, लेकिन भगवान ओहि बच्चा के जीवित केलखिन, क्योंकि भगवान के प्रतिज्ञा छै, न मे भक्त प्रणश्यति, मेरे भक्त का कभी विनाश नहीं होगा। आबहु शरण तजहु नहीं ताहू, शरण में आयल जीव के भगवान त्याग नहीं करै छथि। तऽ प्रश्न उठै छै जे परीक्षित तऽ शरण में नहि आयल रहथिन भगवान। ई भक्ति के प्रताप छै महाराज, जे वंश खानदान में केओ एको गोटे भक्ति मार्ग में आबि जाइ छथिन तऽ संबंधा देव मोक्ष भवती, संबंध से भगवान मुक्त कऽ दै छथिन। प्रहलाद जी महाराज के भक्ति के प्रताप, भगवान वचन दऽ देलखिन, अहाँके वंश के कोनो भी बच्चा के हम नहि मारबै। बाणासुर एहन राक्षस आतताई भऽ गेलखिन बादमे, यद्यपि ओ महादेव के परम भक्त, 1000 भुजा प्राप्त भेलनि हुनका, लेकिन बादमे आबि कऽ आतताई भऽ गेलखिन। भगवान के संगे भयंकर युद्ध भेलनि, भगवान गट्टा काटि देलखिन लेकिन कंठ नहि कटलखिन। जे भुजा के बल पर अभिमानी भऽ गेल रहे, ओ भुजा के काटि देलखिन। तऽ महादेव कहलखिन, सरकार, अहाँ तऽ वचन देने छियनि प्रहलाद जी के। कहलखिन, तैं 4टा हाथ छोड़ि देलियै, मारलियै कहाँ? 996 टा गट्टा काटि देलखिन, जीवित कऽ देलखिन। तऽ नौमे भक्त प्रणश्यति, तऽ केहन भक्त के विनाश नहि? भगत तऽ बहुत तरहक होइ छथिन। भागवत में 3 प्रकार के भगत के चर्चा केलखिन हैं, सात्विक भक्त, राजसी भक्त और तामसी भक्त। जे भगवान के प्रसन्न करे के लेल भगवान के भक्ति करे छथि और हरेक जीव से प्रेम करे छथि, ओ सात्विक भक्त छिया, उत्तम छिया। जे मान प्रतिष्ठा धन संपत्ति के लेल भगवान से प्रेम करे छथि और दोसर व्यक्ति से, जीव से दुश्मनी करे छथि, ओ राजसी छिया। और तेसर देलखिन महाराज, जे केवल दोसर के हिंसा करे छै, दोसर के कष्ट दै छथिन, संसार के कष्ट दै छथिन, हुनका करुणा उपकार से मतलब नहीं रहे छनि। ओ तामसी भगत छिया, अभक्ष भक्षादि सेवन करैत ओ भगत छथिन, चोरो भक्त छै। चोरो जखन चोर करे ले जाय लगे छै तऽ कोनो न कोनो देवता के जरूर गोहारि करै छनि जे सरकार हमर काज सफल भऽ जाय, तऽ अहूँके किछु ने किछु जरूर हम शेयर दैए टा देब, हमर ई काज सफल हुए। तऽ ओकरो भगवान छथिन, तऽ भगवान सभक छथिन। जड़ चेतन गुण दोष में विश्व किन्न करतार, भगवान सबके निर्माण केने छथिन, तऽ भगवान सभक छथिन। लेकिन सौनक जी महाराज कहै छथिन ओ जे बच्चा गर्भ से प्रकट भेला उत्तरा महारानी के कोख से, ओ महाज्ञानी बच्चा जे आगू जाके परीक्षित नाम से विख्यात भेलै, हुनकर कनि तस्य च जन्म महाबुद्धे कर्माणि च महात्मनः, हुनकर जन्म कर्म के कथा हमरा कहू, कियाकि हुनका भगवान से बड़ा प्रेम रहे। हुनकर मृत्यु भेला के बाद हुनका की गति प्राप्त भेलनि से हमरा कहू। निधनम च यथेवासीत से प्रेत्यगतवान यथा, अंतिम हुनकर केहन जीवन चक्र रहलनि से हमरा कहू। और हम एक कथा के बड़ा श्रद्धा से सुनना चाहै छी। ब्रूहि न श्रद्धानानाम यस्य ज्ञान मदांशुकः, कथा उनके सुनेबाक चाही जिनका हृदय में श्रद्धा के भाव रहे। जिनका श्रद्धा नहीं छै एहन व्यक्ति कथा सुना के कोनो फायदा नहीं छै। गोस्वामी बाबा रामचरित मानस में बड़ा सुंदर बात कहै छथिन, श्रद्धा बिना धर्म नहीं होई, श्रद्धा बिना धर्म नहीं होई, श्रद्धा बिना धर्म नहीं होई, श्रद्धा नहीं होई, बिनु मही गंध की पावे कोई, बिनु मही गंध की पावही कोई, श्रद्धा बिना धर्म नहीं होई, श्रद्धा बिना धर्म नहीं होई, श्रद्धा बिना धर्म नहीं होई, श्रद्धा बिना धर्म नहीं होई। श्रद्धा धार्यते धर्मो, श्रद्धे के कारण जीव धर्म के धारण करै छथिन, कर्तव्य के पालन करै छथिन। श्रद्धा नहीं तो किछु काज नहीं, बढ़िया जगह कोनो काज नहीं भऽ सकैए। तैं श्रद्धावान लभते धर्मम, श्रद्धावान लभते ज्ञानम। श्रद्धेवान व्यक्ति ज्ञान के प्राप्ति करै छथि, श्रद्धेवान व्यक्ति धर्म के प्राप्ति करै छथि। तैं श्रद्धा बहुत पैघ चीज छै महाराज। गोस्वामी बाबा रामचरित मानस के प्रारंभ कहै छथिन, भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूप। गौरी शंकर बाबा के किया प्रणाम के लिए अहाँ किया आराधना करै छी? तऽ कहलखिन ई श्रद्धा छियै तैं और ई विश्वास छियै तैं, एहिके बिना भगवान तक लोक नहि पहुँच सकैए। विश्वास महादेवे पहुँचाबै छथिन जीव के भगवान लग तक। राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे। भगवान के दरबार में जब प्रविष्ट हुए, प्रवेश प्राप्त करब, तो बिना हनुमान जी महाराज कृपा से, भोला बाबा कृपा से नहीं जीव को प्राप्त होइ छै। वैष्णवा नाम यथा शंभु, संसार के सबसे पैघ वैष्णव के छथि? तऽ कहलखिन भोला बाबा। आ संसार के सबसे नमहर महादेव के भक्त के छथि? तऽ भगवान। वैष्णवा नाम यथा शंभु, वैष्णव में सबसे नमहर महादेव और शिव भक्त में सबसे नमहर नारायण। एहिसँ पैघ शिव भक्त केओ नहि छथि। आँखि निकालि कऽ महादेव के चढ़ा देलखिन। 1000 कमल पुष्प चढ़बैत रहथिन, भोला बाबा एकटा चोरा लेलखिन। आ संकल्प रहनि, कमल के फूल जखन नहि भेटलनि तऽ कहलखिन लोक तऽ हमरो कमल नयन कहैया, निकालि कऽ दऽ देलखिन। तऽ शिव भक्त में भगवान नारायण सर्वश्रेष्ठ छथि। तैं ओ कहै छथिन, शिवद्रोही मम भगत कहावा, सोनर सपने who मोहि न पावा। यदि हमरा से प्रेम करबाक है तऽ शिवजी से प्रेम करू। आ भोला बाबा कहै छथिन, अगर हमर भक्त छी तऽ भगवान से प्रेम करू। अन्योन्य आश्रय संबंध, यहाँ भागवत में आगू कथा एतै। प्राचीन बरही के 10टा बेटा भेलनि, प्रचेता गण हुनकर नाम छियै। समुद्र के बेटी शतद्रुति के कोख से 10टा पुत्र जन्म लेलखिन, नाम छियनि प्रचेता गण। 10 के एके नाम रख देलखिन। अब प्रचेतागण जखन तपस्या करे ले विदा भेला तो सबसे पहले गौरी शंकर भगवान दर्शन द देलखिन। कतऽ? गुजरात में नारायण सरोवर अखनो छै गुजरात में, कच्छ में। वो नारायण सरोवर से महादेव प्रकट भेलखिन। बसहा पर बैसल पार्वती मैया, गणेश भगवान, कार्तिकेय जी, नंदी जी, भृंगी जी। तो प्रचेतागण कहलखिन सरकार अखन तो हम किछु पुण्य नहीं केलहुँ हँ, भजनो नहीं केलहुँ हँ, अहाँके दर्शन केना भेल हमरा से कहू, अहाँ कोन पुण्य से हमरा दर्शन देलहुँ से कहू। तो भोला बाबा कहलखिन जे भगवान के भक्ति करे ले कदम बढ़बै छथि, जे हम जा रहल छी भगवान के पूजा करे ले, तो सबसे पहले हम कृपा करै छियनि हुनका पर। भोला बाबा कहै छथिन। और तो बड़ा सुंदर बात कहै छथिन भोला बाबा, स्वधर्म निष्ठा शत जन्म भी पुमान विरंचिता मेति ततः परम हिमाम अव्याकृतम भागवतोथ वैष्णवम पदम यथाहम विवधा कलात्य। भोला बाबा कहै छथिन प्रचेता गण, 100 जन्म जखन सदाचार के जीव पालन करै छथि तखन ओ ब्रह्मलोक के प्राप्ति करै छथि। परमानेंट ओना गेलहुँ एलहुँ कम सम पुण्य रहत, जो परमानेंट पद चाही तो 100 जन्म तक पूर्ण रूप से सदाचार के पालन करऽ पड़त। और शिवलोक के प्राप्ति करवा के तो 200 जन्म विरंचिता मेति ततः परम हिमा, पहले ब्रह्मलोक उसके बाद शिवलोक। अव्याकृतम भागवतो तो वैष्णवम। लेकिन जे जीव भगवान के भक्ति करे ले अपना घर से डेग आगू बढ़बै छथि तो भोला बाबा कहै छथिन जे भगवान हुनकर हाथ पकड़ के डायरेक्ट सीधे अपन धाम दऽ दै छथिन। अनन्यांस चिंतयन्तो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्। गीता में भगवान, श्रीमद् भगवत में गीता में भगवान कहते हैं कि जो अनन्य भाव से हमारी भक्ति करता है। अनन्य शब्द का अर्थ क्या है? नो अन्य अनन्य। ये नहीं कि आज हम आपके शरण में और कल दूसरे के शरण में चले जाएंगे, ऐसा नहीं है। इसलिए दीक्षा जीवन में एक बार होती है, शरणागति जीवन में एक बार होती है, बार बार नहीं होती है। और इसी का भाव, इसी भाव का नाम है अनन्यता। नो अन्य माने जीवन में कोनो भी स्थिति भ जाए, परिस्थिति भ जाए, ध्याने पर से हटि जाइ छै। अपन मिथिला में छै ने, दीदी कहलखिन हिंदी में कथा कहै लए, बाहर से लोग देखै छथिन, कहै छथिन मैथिली बुझते नहि छियै, की करबै, ई समस्या केना समाधान हेतै? हिंदी में सुनबै? आँय? नहि आबै? श्रोते पर कथा होइ छै ने, वक्ता पर थोड़े कथा होइ छै। अमेरिको से प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमण हरि गोविंद जय जय राधा रमण हरि गोविंद जय राधा रमण हरि गोविंद जय जय राधा रमण हरि गोविंद जय गोविंद जय जय प्यारे गोपाल जय जय गोविंद जय जय प्यारे गोपाल जय जय गोविंद जय जय प्यारे गोपाल जय जय गोविंद गोविंद जय जय प्यारे गोपाल जय जय राधा रमन हरि गोविंद जय जय राधा रमन हरि गोविंद जय जय राधा रमण हरि गोविंद जय जय राधा रमन हरि गोविंद जय। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो अनन्यता क्या है? तो नौ अन्य अनन्य एक निष्ठ भाव, एको धर्म परम श्रेय। विदुर जी महाराज विदुर नीति में कहते हैं कि एक ही धर्म परम लक्ष्य को प्रदान करने वाला है। एक धर्म, एक रास्ता। अपना एहिठमा लोकके ओ लक्ष्य किया नहि भेटै छै, तऽ गंगा कात गेलहुँ तऽ गंगा दास भऽ गेलहुँ, जमुना कात गेलहुँ तऽ जमुना दास भऽ गेलहुँ, सब देवता के पकड़ के रखलहुँ। लेकिन शास्त्र कहै छथिन एक ही साधे सब सधे, सब साधे सब जाय। आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम, सर्वदेव नमस्कारः केशवम प्रति गच्छति। एक ही साधे सब सधे। एक को पकड़ लीजिए तो मंजिल मिल जाएगी, रास्ता मिल जाएगा, लक्ष्य मिल जाएगा। और सबको पकड़ कर चलेंगे तो काम चलने वाला नहीं है। तदिदं श्रोतुमिच्छामो गदितम यदि मन्यसे। हे सूत जी महाराज, अगर आप ठीक से समझें, अगर आपकी कृपा हो तो महाराज परीक्षित के जन्म, कर्म और उनके निधन की कथा हमें विस्तार पूर्वक सुनाइए। सूत जी महाराज कहते हैं, हे शौनक जी, ध्यान पूर्वक सुनिए। अंगुष्ठ मात्र ममलम स्फुरत पुरट मौलिनम। जब भगवान उत्तरा की पुकार सुन करके उनकी कोख में प्रवेश होकर के परीक्षित की रक्षा की, भगवान जब गर्भ में प्रवेश किए, मां की कोख में प्रवेश किए, तो वह नन्हा सा बालक, वो नवजात शिशु जो मां की कभी कोख में है, वह देख रहा है कि इतना सुंदर शावला सलोना कहां से आ गया। चतुर्भुज हाथ हैं, चार हाथ, शंख चक्र गदा पद्म हाथ धारण किए और बड़ी बेग से अपनी गदा को घुमा रहे हैं भगवान, जना हुक्का लोली के लोग घूमै छै। और वो ब्रह्मास्त्र को शांत कर रहे हैं। भगवान ने ब्रह्मास्त्र को शांत किया, बालक को सुरक्षित किया और गर्भ से बाहर आ गए। अब जब उस बालक का जन्म हुआ तो बालक जन्म लेते ही चारों तरफ खोज रहा है, वो कहाँ गया, कहाँ गया। वो जो मां की कोख में आए, हमारी रक्षा की, कहाँ गए। चारों तरफ खोज रहे हैं, देख रहे हैं। इसलिए चारों तरफ खोजते हुए सबके मुख का परीक्षण करते हैं, देखते हैं कि आखिर वो कौन है। राधे बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो चारों तरफ खोजने के लिए, चारों तरफ सबकी परीक्षा लेने के कारण उनका नाम परीक्षित पड़ गया। परीक्षित इति ख्यातो, उनका नामकरण हुआ परीक्षित। महाराज युधिष्ठिर ने जात कर्म संस्कार करवाया, ब्राह्मणों को दान दक्षिणा प्रदान की, अनेक धन संपत्तियों का बड़े प्रेम भाव से ब्राह्मणों को दान कर दिया। ब्राह्मण गण आए, ज्योतिषी जी सब, और आकर के बालक का नामकरण संस्कार किया। उनका नाम क्या रखा? तो तस्मान नामना विष्णुरात इति लोके बृहच्छ्रवा। हे महाराज परीक्षित, इस बालक का नाम नाम विष्णुरात होगा। पहला नाम है परीक्षित का विष्णुरात, क्योंकि भगवान के द्वारा इनकी रक्षा हुई है मां की कोख में, इसलिए इनका नाम विष्णुरात रखा गया। और आगे चल करके इनका नाम परीक्षित हुआ। पार्थ प्रजाविता साक्षात इक्ष्वाकुरिव मानवः ब्रह्मण्यः सत्यसंधश्च रामो दाशरथिर्यथा। हे महाराज, आपका जो ये पौत्र है इक्ष्वाकु जी महाराज के समान होगा। महाराज इक्ष्वाकु जी के समान प्रजा का पालन करेगा। दशरथ दशरथ नंदन श्री राम के समान ब्राह्मण का भक्त होगा। ब्रह्मा के समान कृपालु, शंकर भगवान के समान दयालु और भगवान श्री कृष्ण के समान अपने भक्तों का पालन करने वाला। धीरज में प्रहलाद जी के समान, दान करने में राजा बलि के समान, धनुष चलाने में अर्जुन के समान और धर्म करने में धर्मराज के समान। इतने सारे गुण परीक्षित जी में ज्योतिषी जी सब फलादेश कर रहे हैं कुंडली के आधार पर। लेकिन एक कमी है। कमी क्या है? तो कलयुग के प्रभाव में आने के कारण इनको श्राप लगेगा, तक्षक नाग के हाथों इनकी मृत्यु होगी। लेकिन स्वयं परब्रह्म परमात्मा ही सुखदेव जी महाराज के रूप में आकर के इनका कल्याण करेंगे, भागवत जी की कथा सुना करके इनका कल्याण करेंगे। तक्षकादात्मनो मृत्युम द्विजपुत्रोपसर्जितात् प्रापत्स्यत उपश्रुत्य मुक्त संगः पदम हरेः। युधिष्ठिर जी महाराज ने 3 अश्वमेध यज्ञ किए और विपुल दान किया, विशाल दान किया। आहुतो भगवान राज्ञा, भगवान की आराधना की यज्ञ के माध्यम से। द्वापर में यज्ञ के माध्यम से ही लोग भगवान की भक्ति करते थे, लेकिन कलयुग, कलयुग में भगवान का नाम ही आधार है। समय चक्र बीता, आगे चला, विदुर जी महाराज का आगमन हुआ हस्तिनापुर में। जब उन्हें पता चला कि हस्तिनापुर की राजगद्दी पर अब धर्म का साम्राज्य हो गया है, धर्म की स्थापना हो गई है और धर्मराज युधिष्ठिर जी महाराज प्रजा का पालन धर्म पूर्वक कर रहे हैं, तो विदुर जी महाराज जो महाभारत के युद्ध होने से पहले ही हस्तिनापुर का त्याग करके हरिद्वार चले गए थे, मैत्रेय ऋषि के आश्रम पर भागवत जी की कथा सुन रहे थे, आज उनका पदार्पण हुआ, भव्य स्वागत हुआ। मिलत एक दारुण दुख दे, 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 बिछरत एक प्राण हर ले, बिछरत प्राण प्राण हर ले, बिछुरत एक प्राण हर ले, बिछुरत एक प्राण हर ले, मिलत एक दारुण दुख दे, मिलत एक दारुण दुख दे, दारुण दुख दे। दारुण मिलत एक दारुण दुख दे। दुर्जन व्यक्ति का अगर दर्शन हो जाए तो दर्शन होते ही दुख की प्राप्ति हो जाती है, और सज्जन व्यक्ति मिलते हैं तो प्राण का आगमन हो जाता है, आनंद की वर्षा होती है, लेकिन जब वो जाने लगते हैं तब प्राण लेकर ही जाते हैं। अर्थात मानो कि महाराज सज्जन व्यक्ति का वियोग बर्दाश्त नहीं होता। आज विदुर जी महाराज का जब आगमन हुआ, हस्तिनापुर के सभी सभी व्यक्ति प्रसन्न हो गए, खूब स्वागत भया। रात्रि में विश्राम हुआ। विदुर जी महाराज गए धृतराष्ट्र के भवन में प्रवेश किए। आज विदुर जी का दर्शन हुआ। विदुर जी महाराज के जखन दर्शन भेलै, धृतराष्ट्र कानऽ लगलखिन, करुण कंदन विलाप करै छथिन, भैया अहाँ छोड़ि के हमरा चलि गेलहुँ। 100 पुत्र मरि गेल, एते वियोग नहि भेल, एते कष्ट नहि भेल, जते कष्ट अहाँ छोड़ि के चलि गेलहुँ तखन भेल। विदुर जी महाराज कहलखिन, सरकार हम अहाँके छोड़ि के नहि गेल रही, हमरा भगायल गेल छलै। याद करू, अजात शत्रु प्रतियक्षदायम, हम अहाँ से कहने रही सभा के बीच में, भैया द्रौपदी के जखन चीरहरण होइत रहे ताक हम कहने रही, ये दुर्योधन नहीं छी, ई साक्षात कलयुग छी, एकरा घर से निकालि दिए। अगर एकरा घर से नहीं निकालबै तऽ अहाँके संपूर्ण वंश के विनाश करा देती, लेकिन अहाँ हमर बात नहीं मानलो। और हम जखन विरोध केलहुं तखन हमरा दुर्योधन अपमान केलक सभा में, और अहाँ किछु नहीं कहलिए एको बेर। राजा राजगद्दी पर बैसल है और शासन युवराज कऽ रहल छथि। हाँ? नहीं छै। पिता मंत्री भऽ गेला तऽ रोड पर मे अहाँके उदंडता ओकर हुनकर बेटा करऽ लगै छथिन। हमही छी, पहिले चलै छलै, आब नहि चलै छै। आब शासन दोसर छै, हरेक व्यक्ति के लेल समान अधिकार छै, सबका साथ सबका विकास, समान नागरिकता छै। दुर्योधन कहलखिन दासी पुत्र के भवन से बाहर करू, ई हमरे थारी में खाइ छै तऽ ओहोमे छेद करै छै। विदुर जी महाराज के कष्ट भेलै और विदुर जी महाराज जखन विदा भेलखिन तऽ दुर्योधन के आयु लऽ के चलि गेलखिन, कौरव के औरदा लऽ के चलि गेलखिन। अस कहीं चला विभीषण जभी आयु भीन भय सब तभी। जेना विभीषण जी के जाइत दरी लंका के औरदा समाप्त भऽ गेलै महाराज, राक्षस सबके ठीक तहिना। तो हम अहाँके भागल कहाँ रही, हमरा भगायल गेल रहे, हम गेल नहीं रही, हमरा विदा कयल गेल रहे। लेकिन अहाँ तऽ कहू भैया जे अहाँ केना रही छी से तऽ कहू। धृतराष्ट्र कहलखिन एतेक मानदान तऽ शायद लगे सपनो में हमर दुर्योधन नहीं करता, जतेक मानदान धर्मराज कऽ रहल छथि। विदुर जी के हंसी लागि गेल। विदुर जी कहलखिन केना नहि करता से कहू तऽ, डर छै ने जे कहीं कका फेर से नहीं तऽ महाभारत करा देता। द्रौपदी के डर होइत हेतनि जे कहीं फेर से नहीं तऽ चीरहरण करा देते हमर ससुर महाराज। लेकिन हमरा आश्चर्य लगैया जे अहाँके कनियो लाज किया नहि भऽ रहल है। गत स्वार्थमिमं देहम विरक्तो मुक्त बंधन। एतेक लोक स्वार्थी भऽ सकैया हमरा उम्मीद नहीं रहे। जे भीम के लड्डू में जहर मिलावे के षड्यंत्र अहाँके रहे, लाक्षा गृह के निर्माण के षड्यंत्र अहाँके रहे, लाह के घर बनायल गेल। अब पांचों पांडव के कहल गेलनि कनी दिन पिकनिक मनबे लए, अहाँ बहुत खटलहुँ अखन, कनी दिन अहाँ वारणावत में जाके कनी दिन रेस्ट करू। अहाँ पांचों गोटे, अहाँके लेल अलग से एकटा 5 स्टार होटल के निर्माण कयल गेलै हँ, बड़ा फिनिशिंग छै ओहि मकान के, फ्लैट के जाके देखियौ। कनी लाख घर रहे सलाह मारे दरी तुरंते एके बेर में स्वाहा भऽ जेतै अहाँके। लेकिन विदुर जी महाराज के कृपा से पांचों पांडव बचि गेलै ओतऽ से, कियाकि पहिले से सुरंग सुरंग के निर्माण करा देलखिन। हुनका पता रहे ई षड्यंत्र होय वाला छै। ओतबी नहि, द्रौपदी के चीर हरण होइत रहनि राजा के सामने, राजसभा में ओहि पुतोह के ससुर सामने में बैसल छथि और पुतोह के चीर हरण भऽ रहल है। जय सभा में गंगा पुत्र भीष्म, महारथी कर्ण, आचार्य द्रोण, कुलगुरु कृपाचार्य सनक योद्धा और ओहि सामने में महामहिम धृतराष्ट्र महाराज के कुल बधू के चीर हरण होइत रहनि। तहाँ सोची ओहि समाज के पुतोह सब की दशा हेतै, रोड पर की दशा हेतै, बाध बोन में की दशा हेतै, बाजार में की दशा हेतै। जतऽ द्रौपदी यदि सुरक्षित नहीं छै तऽ आन व्यक्ति केना सुरक्षित हैत। राजा लोक बड़ में नीक जे प्रजा के धर्म पूर्वक पालन करते, लेकिन तहियो लोक अपना सब एहिठमा कम्युनिस्ट विचारधारा के व्यक्ति सब जे छै वो कहै छथिन कर्ण के साथ अन्याय हो गया। लेकिन अहाँ सोचियो जे कर्ण किया मारल गेलखिन। अहाँ यदि पावर भगवान अहाँके दिलथि और अहाँके सामने में कोनो स्त्री के चीर हरण भऽ रहल छै, बेइज्जती बलात्कार भऽ रहल छै और अहाँके सामर्थ्य नहि ओकरा बचबै के, तऽ अहाँ की योद्धा छी अहाँ? ताहि दुआरे सभा में जे बजलै से बचलै आ जे मौन भऽ गेलै ओ सब काल प्रकृति सबके खा गेलै महाराज। अहाँके सामर्थ्य भगवान देने छथि तऽ अन्याय के विरोध करियौ, नहीं तो समय आयत जहां बाजे योग्य नहीं रहि जायब। अहाँ कहबै ने हमरा मतलब नहीं है, मतलब नहीं है तो प्रकृति अहाँ से मतलब छोड़ा लेत समय अयला पर में। दुनिया के कोनो ताकत अहाँके रक्षा नहीं करत, कियाकि प्रकृति मनुष्य के, एहि प्रकृति के रक्षा करे के लेल भगवान मनुष्य में जन्म देलखिन है। ताहि दुआरे भगवान ओहि सभा के बीच में जे केओ द्रौपदी के चीर हरण में सम्मिलित रहथिन सबके विनाश करवा देलखिन भगवान। क्योंकि धर्म एव हतो हंति धर्मो रक्षति रक्षितः। धर्म के पथ पर चलबे तो धर्म अहाँके रक्षा करत, धर्म विरुद्ध आचरण करबे तो धर्मे विनाश कऽ दै छथिन महाराज। भगवान के अवतार किया होइ छै? जब जब हो ही धर्म के हानि, बाढ़ असुर अधम अभिमान। एहिसँ पैघ पाप भऽ सकैए? द्रौपदी महारानी की दशा के देख के भगवान अत्यंत कुपित भऽ गेलखिन द्वारका में और कहलखिन, रुक्मणी जी, आइ हम संपूर्ण हस्तिनापुर के उल्टा पुल्टा के रख देबै। रुक्मणी जी चरण पकड़ लेलखिन, नाथ, एना नहि तमसैयौ। सोचियो, ओहि हस्तिनापुर में कुंती महारानी छथिन, ओहि हस्तिनापुर में विदुर काका छथिन, तऽ हम ओहि सभा के नष्ट कऽ देबै। एक बेर और विचार करियौ, ओहि सभा में अहाँके पांचों पांडव सेहो छथि। हमरा पांचों पांडव से मतलब नहि, हमर जे हमर द्रौपदी के रक्षा नहि केलक। तऽ कहलखिन, यदि अहाँ द्रौपदी के रक्षे करबनि, हुनकर बर के रक्षा नहि करबनि, तऽ द्रौपदी के अस्तित्व रहतै? से हमरा कहू। तखन भगवान कोप के शांत कऽ के भगवान चीर रूप धारण कऽ के एलखिन, वस्त्र रूप धारण कऽ के। द्रौपदी से गलती भेल रहे, गलती सब इंसान से होइ छै महाराज, लेकिन एकटा मजाक के सजा एते नमहर तऽ नहि ने भऽ सकैए। द्रौपदी महारानी केहन भक्ता छथिन से देखियो, शिव महापुराण के कथा पढ़ियो। शिव महापुराण में द्रौपदी महारानी जमुना जी के कात में रहैत वनवास में जल भरे ले जाइत रहथिन और वह जमुना जी में ओहि समय में दुर्वासा जी स्नान करैत रहे, लेकिन जमुना जी में बाढ़ि आयल रहे, भयंकर बेग रहे। ओहि बेग पर में हुनकर धोती खुज के भागि गेलै। नंगटे एक घंटा से ठार रहथिन दुर्वासा जी, नग्न। द्रौपदी महारानी बुझि गेलखिन नग्न अवस्था में ई नग्न छथिन दुर्वासा जी। द्रौपदी जी तुरंत अपन साड़ी के महाराज आधा साड़ी के फाड़ के फेंक देलखिन दुर्वासा जी के देह पर। शिव महापुराण कथा छै। दुर्वासा जी आशीर्वाद दिलखिन, बेटी, आय अहाँ हमर नग्नता के झपलहुँ, अहाँ अपन साड़ी फाड़ि के, अहाँके आशीर्वाद दै छी, जाहि दिन जीवन में अहाँके साड़ी के सबसे बेसी आवश्यकता हैत, ओहि दिन भगवान अहाँके लेल साड़ी के अवतार धारण कर। आशीर्वाद दुर्वासा जी के रहे ना। दुर्वासा जी के साक्षात महादेव। दुर्वासा जी के छथिन? अनुसुईया के पुत्र छथिन। ब्रह्मा, विष्णु, महेश तीनू गोटे के बेटा बना लेलखिन है। तो ब्रह्मा जी के अंश से चंद्रमा, भगवान के अंश से दत्तात्रेय और दुर्वासा जी के अंश से साक्षात महादेव, माने महादेव के अंश से साक्षात दुर्वासा जी प्रकट भेलखिन है। ताहि दुआरे हे भैया, आप कम से कम लाज करू, स्वार्थ के त्याग करू। काल आबि रहल है, अहाँके मस्तक पर में घूमि रहल है। ई संसार बड़ा विचित्र छै भैया। ये तो भगवान भजन करै ले पठबै छथिन संसार में मनुष्य के, लेकिन अहाँ जीवन स्वार्थ में बिता दिली और केवल महाभारत के जड़ अहीं टा छी, दोसर और की हो। धृतराष्ट्र के उच्च महत्वाकांक्षा दुर्योधन सनक व्यक्ति के जन्म दिलके। महाराज, हमरा में योग्यता नहीं है, औकात नहीं है, लेकिन तैयो हमरा इच्छा है मुख्यमंत्री हम ही बनी, प्रधानमंत्री हम ही बनी, ओहि समाज के केना कल्याण हेतै से हमरा कहू। और एतुका जनता कते बेवकूफ छै अहाँ से देखियौ, जो ओ ई नहि देखै छै जे हिनका ज्ञान छनि कि नहि छनि, हिनका अनुभव छनि कि नहि छनि, हिनका डिग्री छनि कि नहि छनि। बस होलो लोलो करैत जाके रुपया दऽ देलक, बस भऽ गेलै। 500 टका इनके देलक, जकरे हाथ में पाँच, वएह जाके अपन जते कहते ततऽ उठा दऽ देते, भऽ गेलै, वोट भऽ गेलै। एहि समाजके कल्याण किया नहि होइ छै? वएह दुआरे समाजक कल्याण नहि होइ छै जे एतऽ केवल जनताके अपन स्वार्थ से मतलब छै और किछु मतलब नहि छै। ताहि दुआरे बड़का बड़का विद्वान सब जे छथि पार्टीमे, कोनो भी दल में, ओ सब पछुआयल छथि आ मूर्ख सब आगू भऽ के मुख्यमंत्री के गद्दी पर बैस जाइ छै। जे कहियो कॉलेज के मुंह नहि देखलकै, ओ कहै छै हम मुख्यमंत्री बनि जायब। यूनिवर्सिटी नहि गेलखिन ओ महाराज, शिक्षा के लेल काज करथिन और हरेक घर में एकटा के सरकारी नौकरी दऽ देथिन ओ सबके। हाँ, अब अहाँ सोचियो, जे आदमी जकरा एकटा वैक्सीन के स्पेलिंग शायद कहल हेतै कि नहि कहल हेतै, आ ओ आदमी एतऽ स्वास्थ्य मंत्री भऽ जाइ छै। यदि ओकरासँ पूछल जाय, मेडिकल इंस्टीट्यूट का पूरा स्पेलिंग हमरा सुना दिअ, तऽ शायद ओकरा बुते नहि हेतै कहल, लेकिन ओ बनि जाइ छै अहाँके स्वास्थ्य मंत्री। जे एजुकेशन के अर्थ नहि बुझै छै, एजुकेशन के फुल फॉर्म नहि बुझै छै, ओ बनि जाइ छै शिक्षा मंत्री। आ बड़का बड़का I S, I P S सब, जिनका हम अपन बेटा के बड मेहनत से ओकरा पढ़ेलहुँ लिखेलहुँ, ओ जी हजूर, सैल्यूट सर, सलाम सर, ओ अहाँके ओ नेता के पाछू पाछू घुमि रहल छै। एतेक कंपटीशन कऽ के ओ अहाँके फौज में भर्ती होइ छै, पुलिस में भर्ती होइ छै, आ ओ अहाँके ओ नेता के पाछू पाछू बंदूक तने चलि रहल है। कहलकै महाराज, तहन पढ़ा लिखा की हेतै धिया पुता के? नेते बनो तखन। और ओ नेता समाज के कल्याण केहन करतै से अहाँ बुझि लियौ महाराज। ताहि दुआरे हे भैया, अखनो ई मोह के त्याग करू। मोह तो नरको गति, जकरा जकरा मोह छै ओ नरक में निश्चित रूप से चलि जेतै। अविज्ञात गतिर जहियात सवै धीर उदाहृत। अहाँ लग में अखनो टाइम है, यदि आज भी आप संभल गए तो शायद आप नरक जाने से बच जाएंगे। इसलिए आप हमारे साथ चलिए। विदुर जी महाराज कहते हैं, हमरा संगे चलू भैया, छोड़ू ये दुनिया का आस। ये जगत में क्यों परमानेंट नहीं छे, सबके एक न एक दिन काल लऽ के चलि जाइ छै। और काल ककरो नहीं छोड़लके हैं। जगत में कोई न परमानेंट, जगत में कोई न परमानेंट, जगत में कोई न परमानेंट, जगत में कोई न परमानेंट। तेल चमेली चंदन साबुन, तेल चमेली चंदन साबुन, तेल चमेली चंदन साबुन, तेल चमेली चंदन साबुन, चाहे लगा लो सेंट, जगत में कोई न परमानेंट, जगत में कोई न परमानेंट। हो हो आवागमन लगी दुनिया में, जगत है रेस्टोरेंट, ओ जगत है रेस्टोरेंट, ओ भैया जगत है रेस्टोरेंट। आवागमन लगी दुनिया में, जगत है रेस्टोरेंट, रे भैया जगत है रेस्टोरेंट। अंत समय में उड़ जाएंगे, अंत समय में उड़ जाएंगे ये सारे तंबू टेंट, जगत में कोई न परमानेंट, जगत में कोई न परमानेंट, जगत में कोई न परमानेंट, जगत में कोई न परमानेंट। राष्ट्रपति चाहे जनरल कर्नल, चाहे हो लेफ्टिनेंट, भैया चाहे हो लेफ्टिनेंट, ओ चाहे हो लेफ्टिनेंट, काल सभी को खा जाएगा, काल सभी को खा जाएगा, चाहे लेडीज हो या जेंट्स, जगत में कोई न परमानेंट, जगत में कोई न परमानेंट, जगत में कोई न परमानेंट। हरिद्वार चाहे मथुरा काशी, घूमो दिल्ली कैंट, ओ हरिद्वार चाहे मथुरा काशी, घूमो दिल्ली, ओ हरिद्वार चाहे मथुरा काशी, घूमो दिल्ली कैंट रे भैया, घूमो दिल्ली दिल्ली के, भैया, घूमो दिल्ली के। मन में नाम प्रभु का जापो, मन से नाम प्रभु का जापो, जिह्वा पे नाम प्रभु का राखो, जिह्वा पे नाम प्रभु का राखो, चाहे धोती जगत में कोई न परमाने। अंतिम बात, बड़ा सुंदर बात कहि रहल छथिन भगत सब, साधक सब। साधु संत की संगति कर लो ये सच्ची गवर्नमेंट, भैया ये सच्ची गवर्नमेंट, भैया ये सच्ची गवर्नमेंट। साधु संत की संगति कर लो ये सच्ची गवर्नमेंट। ये सच्ची गवर्नमेंट। लाल सिंह कहे इस ऑफिस से, लाल सिंह कहे इस ऑफिस से, लाल सिंह कहे इस दफ्तर से, लाल सिंह कहे इस दफ्तर से, मत होना एबसेंट जगत में कोई न परमानेंट, जगत में कोई न परमानेंट। तेल चमेली चंदन साबुन, तेल चमेली चंदन साबुन, चाहे लगा लो सेंट, जगत में कोई न परमानेंट, जगत में कोई न परमानेंट, जगत में कोई न परमानेंट, जगत में कोई न परमाने। जगत में कोई न परमानेंट, जगत में कोई न परमाने। राष्ट्रपति चाहे जर्नल कर्नल चाहे वो लेफ्टिनेंट, माने देश के सर्वोच्च नागरिक यदि नहीं बच सके छै तऽ हम तो सामान्य नागरिक छी। सर्वोच्च नागरिक पद पर राष्ट्रपति महामहिम बैसै छथिन और हुनको जखन बुलावा एतनि तखन हुनका जाय पड़तै। ताहि दुआरे आया है सो जाएगा, राजा रंक फकीर को सिंहासन चढ़ चले, कोई बंधे जंजीर। पर भैया चोरू छोड़ू ये राजपाट के चक्कर। अहाँ कखन गैत केहन है पता है? जेना रोटी के टुकड़ा खाए के लेल कुकुर सबके गैत रही छै स्थिति, वएह अहूँ के। बस एतनी अंतर छै जे ओकरा सबके गर्दन में लोहा के जंजीर बान्हल रहे छै, अहाँके सोना के जंजीर बान्हल। आब कुकुर के गर्दन में सोना के जंजीर रहो चाहे लोहा के जंजीर रहो, रहते तो कुकुरे हो, चाइल तो नहीं ने बदल लेते ओकर। यो कौआ के नांगेर में पूछ में मोर के पंख बांधि देल जाओ, ओहिसँ वो मोर थोड़े भऽ जेतै। अपना एहिठमा लोक कहै छै चाइल प्रकृति बेमाय ई सब संगे जाय। एकरा ठीक होय में कईक जन्म लागि जाइ छै। कईक जन्म के संस्कार से व्यक्ति के एहि जीवन के संस्कार जन्म लै छै। ओहि चाहबै एते जल्दी भऽ जाओ, कंबल के यदि अहाँ जेबै खींचे के लेल दिन राति, ओ कारी से गोर नहीं भऽ सकैए। महींस के कतबो केओ रगड़ि दो तो अहाँके उजरी गाय नहीं भऽ सकैए। सबके अपन अपन स्वभाव संस्कार दऽ के भगवान पठबै छथिन। बस ओहिमे हमरा अहाँके निर्णय करबाक जे हमरा अहाँके केना बदलबै। दोसर नहि केओ बदलि सकैए अहाँके। हम जे कंठ चीर लेब ओहिसँ अहाँ पर प्रभाव नहि पड़त। अहाँके स्वयं विचार करऽ पड़त जे हमरा सुधरबाक कि नहि सुधरबाक। यस्य नास्ति स्वयं प्रज्ञा शास्त्रम तस्य करोति किम, लोचनाभ्याम विहीनस्य दर्पणम किम करिष्यति। जकरा नेत्र नहीं छै ओकरा जे कहबै कनि मुंह देखियो, एना में की देखते हो? जाबे स्वयं नेत्र नहीं होते एकरा ताबे स्वयं निर्णय करऽ पड़ै छै जे हमरा भूख लागल है, हमरा भोजन करबाक। स्वयं निर्णय करऽ पड़ै छै हमरा प्यास लागल है, पानि पीब हम। ठीक तहिना धर्म करबाक है, सुधरबाक है, कल्याण करबाक है, अपन बुद्धि के परिवर्तन करबाक है, तऽ विचार करऽ पड़तै ने हम केना सुधरबै से हमरा। विदुर जी महाराज जखन ई तरह कहलखिन, अहो महीयसी जंतो, देखियौ ने दुर्भाग्य धृतराष्ट्र जी, अहाँके दुर्भाग्य कतेक है। जीवताशा या भवान, एक सए पुत्र मरि गेल तहियो अहाँ आशा पोसि के बैसल छी और अहाँ ई सुख भोग कऽ रहल छी राज सिंहासन पर बैस के। भीमापवर्जितम पिंडम आदत्ते गृहपालवत। आग भीम प्रेम स्नेह से अहाँके भोजन दै लए नहि अबै छै, जेना कुकुर के लोक कहै छै आओ रे आओ, आह आह आ तू ले, कुकुर के दै छै ने। भीमापवर्जितम पिंडम, जेना अहाँके जेबै तीर्थ या तीर्थ क्षेत्र सबमे आ पढ़ल लिखल यदि पंडा नहि भेटतै तऽ अहाँके तऽ एक पिंड गुरकाय नमः सो मंत्र पढ़ि दै छै अहाँके। एक पिंड गुड़काय नमः। एस पिंडस्ते मया दीयते तवोपतिष्ठताम ने, एक पिंड गुड़काय नमः। ठीक तहिना अहूँ के ओ भीम अहाँके आबि कऽ सचार नहि दै छथि, एक पिंड गुड़काय नमः सएह दै छथि आबि कऽ। और अहाँके केहन स्वभाव भऽ गेलै तऽ आदते गृहपालवत। गृहपाल ककरा कहै छै? गृहपाल कुकुर के कहै छै। एकटा होइ छै द्वारपाल जे गेटे पर मे रहै छै, ओकर दोसर ठाम ड्यूटी नहि रहै छै। एकटा छै गृहपाल, ओ सब ठाम पहुँचत। तऽ जे कुकुर पोसने रहैए ओकरा देखबै अहाँके चौकात चौकात बर्तन तक पहुँच जाइ छै कुकुर। ओकर बेडो पर मे कुकुर रहै छै, अपन लऽ कऽ सुतल रहत। हम तऽ देखै छियै दरभंगामे रामबागमे जतऽ हम रहै छी, कहियो कालके जे प्रातः कालके जाइ छी भ्रमण करै लए, देखबै अहाँके चारि चक्किया गाड़ीमे बैसल आगूमे मालिकके सीट पर कुकुर बैस कऽ जाइत, हँ बैसल रहै छै एसीमे। ओकरो भाग्य छै, कते पुण्य कऽ के आयल छै। एहि तरह जखन फटकार लगेलखिन तऽ एवं राजा विदुरेणानुजेन प्रज्ञा चक्षुर्बोधित आजमीढ़। आए हुनकर ज्ञान चक्षु खुजलनि जे हम दुनिया में की लागल छी। विदुर जी महाराज के गुरु बना लेलखिन। गुरु जेठ छोट नहि होइ छथिन, गुरु गुरु होइ छथिन। गुरु अर्थ अछि महाराज यो हितोपदेष्टा, जे हमरा जीवन में नीक रास्ता देखावे तो वह गुरु छिया। दत्तात्रेय भगवान तो माछ के गुरु बना लेलखिन, दत्तात्रेय भगवान तो हिरण के गुरु बनेलखिन, 5 सालक बच्चा के गुरु बनेलखिन, 16 साल के कुमारी कन्या के गुरु बना लेलखिन, मधुमक्खी के गुरु बना लेलखिन, अजगर के गुरु बना लेलखिन, सूर्य चंद्रमा अग्नि धरती हवा सबके गुरु मानलखिन। जिनकर जे गुण छै ओ गुण के ग्रहण केलखिन, ओहिसँ शिक्षा लेलखिन। अहाँ माछ से शिक्षा की भेटै छै? माछ से की शिक्षा प्राप्त करबाक छै? तऽ मांस लुब्धो यथा मत्स्यो लोह शंकुम न पश्यति। जे माछ पानि में रहैया ओकरा सबटा व्यवस्था भगवान देने छथिन जैसो जीवन निर्वाह कऽ लेत। तो सुखी मीन जे नीर अगाधा, एतेक नमहर पोखरि छै तऽ बीच में किया नहि रहत जे आयत ओ कात करोट में नेरो मुंह देख लेल। सुखी मीन जे नीर अगाधा, जिमि हरि शरणन एको बाधा। गोस्वामी बाबा उपमा देलखिन है, उदाहरण देलखिन है जे भयंकर पानि में रहे, अथाह पानि में माछ रहे, ओ बचि जाइए। ओतबी नहि, मल्लाह जाल फेंकै छै, मल्लाह के पैर लग में जे माछ आबि के बचि जाइए ने, ओकरा जाल नहि पकड़ै छै, जाल तऽ दूर वाला के पकड़ै छै। लेकिन ओ पोखरि में रहे वाला माछ किया मारल जाइए? तो पोखरि में जे भगवान ओकरा व्यवस्था देने छथिन ताहिमे संतोख नहि छै। केओ बंसी में बोर लगा के देते तो 12 मसाला 13 स्वाद के चक्कर में आबैया अहाँके हुलकी मारे तऽ मारल जाइए। जी लप लप करैत रहै छै। घरक खनाइ से संतोख नहि छै, लोक चौक चढ़ा के देखै नहि छै, खनाइ के लेल रहै छै एकदम लोक लाइन लगेल, भैया तोरा तीखा बना के देना, कटोरी हाथ में लेने, ओकर ऐठ ओकरा में, ओकर ऐठ ओकरा में, ओकर ऐठ ओकरा में, ओकर ऐठ ओकरा में, ओ ऐठे के ऐठ बटा रहल है। आ फेर से गोलगप्पा के कुंड में ले नायद में, फेर से पानि में डुबेलके फेर देलके, सबके सब ऐठ खा रहल है। धर्म के 4 गो चरण छथिन, ताहिमे एकटा चरण छथिन पवित्रता। जल पीबे तक में पवित्रता के ध्यान रखबाक चाही, भोजन करे में पवित्रता, शयन करे में पवित्रता, स्नान में पवित्रता, शौच करे में पवित्रता, दतमिन करे में पवित्रता, भजन करे में पवित्रता, सब किछु में पवित्रता के ध्यान रखबाक चाही, कियाकि पवित्रता धर्म के दोसर चरण छथिन। सत्यम शौचम दया दानम, ई धर्म के लक्षण छियै, चरण छियै। आ पवित्रता नहीं रहता धर्म की करबै से हमरा कहू। तऽ कलयुग जखन हेतै ने तो लोक के एकर विचार नहीं रहती, लोहिया में बना रहल है खने, वएह में से निकाल के टेस्ट कऽ के देख लेती नुनगर छै कि खटगर छै कि चटगर छै। भऽ रहल छै। गोस्वामी बाबा पहले लिख देली, झूठ ही लेना झूठ ही देना, झूठ ही लेना। हम के लिए कनि अहाँ टेस्ट कऽ के देखियौ तऽ बढ़िया छै कि नहि। झूठ ही भोजन झूठ चबेना, झूठ ही झूठहि भोजन झूठ चबेना, झूठहि भोजन। लोग ऐठे खायत, ऐठे जलखै करत, सब चीज ऐठे ऐठ बजते महाराज। अपवित्रता जीवन में प्रवेश करै छै, धर्म निकलि जाइ छथिन। तो भैया चलू भगवान के शरण में। विदुर जी महाराज के शरणागत भक धृतराष्ट्र गांधारी हरिद्वार पहुंचला और केवल 7 दिन भजन केलखिन महाराज जी, और एतेक मोन से भजन केलखिन दोनों गोटे, ओहि खोपड़ी में आगि लागि गेल, लेकिन दोनों गोटे बाहर नहीं निकल के, कियाकि ओ संसार से ऊपर भऽ गेल रहथिन। एतेक धर्म केलखिन 7 दिन में, एते भजन केलखिन जे हुनका ई ज्ञान भऽ गेल रहनि जे ई शरीर नश्वर छै, एक दिन जरबा के छै, और हम जे छी ओ तऽ नहि मरि सकै। न जायते न मृते वा कदाचित, आत्मा न मरती है न जन्म लेती है, अजो नित्य शाश्वतोयम पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे, नैनम छिन्दन्ति शस्त्राणि नैनम दहति पावकः, न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः। आत्मा अजर अमर छै, और जे आत्मा अजर अमर छै ताहि दुआरे हम अपन पिता के, अपन बाबा के याद करै छियनि, हुनकर बरखी करै छियनि। जखन जन्म होइत देरी व्यक्ति के मृत्यु होइ छै, मृत्यु होइत देरी व्यक्ति के जन्म होइ छै। एहि संसार में जकर जन्म भेलै ओकर मृत्यु निश्चित छै, मृत्यु भेला पर जन्म होइ छै, तऽ तहन किनका याद करै छै? ओहि शाश्वत आत्मा के याद करै छै। हम रहे न रहे बिहार बढ़ के रहेगा, हुनका याद करै छै, हुनकर वाणी के, हुनकर प्रतिष्ठा के, हुनकर यश के हम याद करै छै। तऽ नामे तऽ व्यक्ति के रहि जाइ छै, और की रहै छै? सत्कर्मे नाम रहै छै कि कुकर्मे नाम रहै छै? दुए गोटे के दुनिया में तऽ नामे रहै छै, बीच बचबै वाला तऽ कतौ नहि। अपना अपना जगह पर जे एक नंबर में छथि हुनकर नाम होइ छै। ताहि दुआरे विदुर जी महाराज के कृपा से धृतराष्ट्र गांधारी के परम पद भेटलनि। धर्मराज युधिष्ठिर जी के जखन पता चलनि तऽ बड़ा शोक केलखिन। तऽ नारद बाबा आबि के सांत्वना देलखिन और कहलखिन अहाँ लग में कते समय से आग बुझल है, दोसर के टेंशन करै छी, अपन टेंशन कहिया करबै? अहाँके 7 महीना के टाइम है, काल आबि रहल है। इम्हर अर्जुन गेलखिन भगवान के देखे ले द्वारका में जे ठीक छथि कि नहि, और इम्हर युधिष्ठिर जी महाराज भीम के संग लऽ के विदा भेला नगर भ्रमण करे ले। तऽ नगर भ्रमण करे ले जखन विदा भेलखिन हैं तऽ व्यतीताः कतिचिन मासास्तदा नाया ततोऽर्जुन। ई जखन विदा भेलखिन तऽ की देखलखिन महाराज? दिन में सूर्य भगवान डूबि जाइ छथिन। सूर्यम हत प्रभम पश्य ग्रहमर्दम मिथो दिवि। आकाश में ग्रह ग्रह में टकरा जाइ छै। मंदिर के शिखर पर बैस के गिद्ध विलाप करे है, सियार कुकुर सब दिन में काना लगे है। गाय अपन बच्चा के दूध नहीं पीबऽ दै छै। गाय के बच्चा जन्म लेलखिन, ओकरा चटैत चटैत ओकर चमड़ा बाहर कऽ देलखिन। माता पिता के देख के संतान दुश्मनी के भाव से देख के उनका घर से बाहर निकाल देलखिन। सेठ और नौकर में झगड़ा होवे लगले, मालिक और नौकर में, दुकानदार ग्राहक में, विचित्र विचित्र चीज सब देखलखिन। एक एक बीत के लेल भय भय के वध करे देखलखिन महाराज। न पिबन्ति स्तनम वत्सा न दुहयन्ति च मातरः। गाय दूध नहीं दुह दै छथिन। एकटा समय रहे जे गौ माता अपने मने दूध दऽ दै छलखिन। टाइम भेलै, नीचा में जाके बर्तन राखि दियौ तऽ गाय के दूध झड़ऽ लगै छलै। समय रहे एकटा अहाँके। ओतबी नहि, माता के स्तन से बच्चा के वात्सल्य प्रेम के देख के, बच्चा के देख के जखन माँ के ममता उमड़ि जाइ छलनि तऽ माँ के स्तन से दूध झड़ऽ लगै छलनि। ई समय छलै, लेकिन आब ओ नहि देख रहल छथिन। देवता के मूर्ति सब आँखि से नोर देखलखिन बहैत। देवता निरुदंती व स्विदंती ह्यूचलंती च, मूर्ति सब डोलि रहल छै और भयंकर उत्पात देखलखिन महाराज। ई देख के युधिष्ठिर जी महाराज बुझि गेलखिन जे शायद कलयुग के आगमन होयवला छनि और काल आबि गेलै शायद हमर। वह काल में अर्जुन आँखिसँ दहोबो नोर बहैत श्रीहीन भेल, मुँह कारी खटखट भऽ गेल रहनि और अर्जुन आबि कऽ पैर पर खसि पड़लखिन। अर्जुन जे गेलखिन तऽ इम्हर तऽ महाराज यदुवंशी के विनाश भऽ गेलै ब्राह्मण के श्राप से, दुर्वासा जी के श्राप से यदुवंशी के विनाश भेलै। भगवान लीला के समेट लेलखिन, द्वारकापुरी समुद्र में डूबि गेलखिन। भगवान के जाय के समय आबि गेलनि, अर्जुन के विदा केलखिन गोपी सबके लऽ के। तो गो भीलन लूटी गोपिका वही धनुखा वही बाण। अर्जुन के अभिमान रहे हम जै एहन पैघ योद्धा छी, संसार के सर्वश्रेष्ठ योद्धा हम ही छी, तैं हम महाभारत में विजय श्री प्राप्त कलहुँ। आ विजय श्री किनका कृपा से भेटलनि ने? हमें चिंता नहीं अपनी, उन्हें चिंता हमारी है, हमारे प्राणों के रक्षक सुदर्शन चक्रधारी। जखन बर्बरी लगमे गेलखिन हैं तो बर्बरी कहलखिन जे केवल एक गोटे के युद्ध करे देखलियन हम ओहि रणभूमि में, और हुनकर नाम छनि श्याम सुंदर कन्हैया। हुनका अलावा तो किनको चक्र चलते नहीं रहे, बस हुनकर चक्र चलित रहे, सबके धाराशाही होइत देखलिए हम, और तो केओ योद्धे नहीं छै। रामचरित मानस में गोस्वामी बाबा कहै छथिन, राम कीन चाहसी सो होई, आ करे अन्यथा अस नहीं कोई। हुनकर इच्छा बिना दुनिया में किछु नहीं भऽ सकैए और केओ किछु नहीं कऽ सकैए, हम सब कठपुतली छी। नट मरकट इब सबही नचावत, राम खगेश वेद जस गावत। हम नर्तक जकाँ नाचि रहल छी, लेकिन दम्भ भरि रहल छी, हमने किया, हम हम हमने किया, मैंने ऐसा कर दिया, मैंने उसको ऐसा किया, मैंने ऐसा किया। यही अभिमान है, यही अभिमान ले डूबती है। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान राधे। तो अर्जुन का अभिमान चाहे हम ही कलो। भगवान कहलखिन चलू ये अभिमानों के लऽ के चलि जाए हम। तो रास्ता में गोपी के लऽ के अबैत रहथिन, भील डकैत सब हरण कऽ लेलकै। ओहिना गांडीव, ओहिना धनुष, वएह बाण, वएह रथ रहि गेलनि, अर्जुन के किछु नहि कयल भेलै। तऽ पता चललै ने जे ई सबटा भगवान के लीला रहे, श्याम सुंदर कन्हैया शक्ति देने रहे, वह लऽ के चलि गेला। भगवान अपि गोविंदो ब्रह्मण्यो भक्त वत्सल। युधिष्ठिर जी कहै छथिन, कहू हमर ठाकुर जी केना छथि? भैया हम सब ठका गेलहुँ। वंचितो हम महाराज हरिणा बंधु रूपिणा। हमर सबके भाग केहन रहे से देखियो जे ठाकुर जी हमर सबके मित्र बनि गेला, हमर सार बनि गेलथि, हमर मामा के बेटा बनि गेला, लेकिन हमसब हुनका चिन्ह नहि सकलियै। जेना समुद्र में जखन चंद्रमा रहै छलथि, समुद्रे से चंद्रमा प्रकट भेलखिन ने, चंद्रमा के स्थान रहनि समुद्र, तो समुद्र में जखन चंद्रमा रहथिन तो माछ सबके सोतनिया डाह भऽ गेली, दियादी डाह पैघ छथि अपना लेल पैघ छथि, हम नहि जेबनि खोज तोज करै लए। दियादी डाह जे होइ छै, ककरा डाह भेलै? तऽ माछ सबके। चंद्रमा के नहि गेलनि खोज करै लए एको बेर। अगर भूलो चूक से माछ सब चंद्रमा लग में चलि जैतथि तऽ चंद्रमा के देह से अमृत चुबैत रहै छै, अमृत निकलैत रहै, झरैत रहै छै अमृत। एको बूंद यदि अमृत भेट जैतै तऽ मरऽ नहि पड़तै। ओहि कलामे नहि गेलनि भेंट करै लए। और जखन समुद्र मंथन भेला पर चंद्रमा आकाश में चलि गेला, महादेव के मस्तक पर विराजमान भऽ गेलै, तखन आब माछ सबके अफसोस होइ छै, कहै छै यौ हमहूँ अहीँके दियाद छी, तैं पानिमे कुदकैत रहै छै। पूर्णिमा दिन देखबै और बेसी कुदकत, चंद्रमा के देख देख मुंह पर कऽ कऽ के कुदकैत रहत। हमहूँ अहीँके दियाद छी, तऽ आब तऽ किछु नहि होइवला है। बिना विचारे जो करे सो पाछे पछता। तो वह हमरो सबके दशा है। जीवन में विपत्ति जे हमरा अहाँके भेट रहल है, दुख जे भेट रहल है, से अहाँ ईमानदारी से कहू जे केओ दुख दै छै दुनिया में कि अपन कैल कर्मक फल भेटै छै लोक? और सुख जे भेट रहल है ओ गोविंद के कृपा से भेट रहल है। तो सुख जखन है तो अपन नाम प्लेट लिखेबे नमहर अंक नमहर अक्षर में। मकान किसने बनाया? हमने। ये दुकान किसका है? मेरा। गाड़ी किसकी है? मेरी। पत्नी किसकी? हमारी। बेटे बच्चे किसके हैं? हमारे। आ जखन दुख हेतै तो भगवान दऽ देलथि, अनर्थ कऽ देलखिन। तो बड़ा सुंदर भाव छै। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो ई 24 घंटा भाव रहबाक चाही व्यक्ति के। प्रभु आपकी कृपा से सब काम हो रहा है, प्रभु आपकी कृपा से सब काम हो रहा है। करते हो तुम कन्हैया, करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है, मेरा आपकी कृपा से जय हो। सब काम हो रहा है। प्रभु आपकी कृपा से सब काम हो रहा है। जय हो। राधे कनी मीट में ताली का आश्रय लग। पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है, पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है। हैरान है जमाना, मंजिल भी मिल रही है, हैरान है जमाना जमाना मंजिल भी मिल रही है। पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है, पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है। हैरान है जमाना, मंजिल भी मिल रही है। हैरान है जमाना, मंजिल भी मिल रही है। ओ, तेरा करम ये मुझ पर, मुझ पर, तेरा करम ये मुझ पर सरे आम हो रहा है, तेरा करम ये मुझ पर सरे आम हो रहा है। करते हो तुम कन्हैया, करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है, प्रभु आपकी कृपा से सब काम हो रहा है। आपकी कृपा से सब काम हो रहा है। मैं तो नहीं हूँ काबिल, तेरा प्यार कैसे पाऊं मैं? मेरे श्याम, मैं तो नहीं हूँ काबिल, तेरा प्यार कैसे पाऊं? टूटी हुई वाणी से जय हो। गुणगान कैसे गाऊं? टूटी हुई वाणी से गुणगान कैसे गाऊं? ओ, तेरा रहम ये मुझ पर, मुझ पर, तेरा रहम ये मुझ पर सरेआम हो रहा है, तेरा रहम ये कृपा से सब काम हो रहा है। प्रभु आपकी कृपा से सब काम हो रहा है। तूफान आंधियों में तुमने ही मुझको थामा। तूफान आंधियों में तूने ही मुझको थामा। तुम कृष्ण बन के आए जब मैं बना सुदामा। तुम कृष्ण बन के आए जब मैं बना सुदामा। ओ, करता नहीं मैं कुछ भी, कुछ भी, करता नहीं मैं कुछ भी, पर सब काम हो रहा है। करता नहीं मैं कुछ भी, पर सब काम हो रहा है। प्रभु आपकी कृपा से सब काम हो रहा है। प्रभु आपकी कृपा से सब काम हो रहा है। करते हो तुम कन्हैया, करते हो तुम कन्हैया, मेरा राम हो रहा है। प्रभु आपकी कृपा से सब काम हो रहा है। हो सब काम हो रहा है। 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 हो सब काम हो रहा है। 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 भोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। अर्जुन के अभिमान जे रहन ओ टूटि गेलनि और सब गोटे भगवान के वियोग हुनका सबके बर्दाश्त नहीं भेलनि। कुंती महारानी तखने प्राण के त्याग कऽ देलखिन, हमर कन्हैया जी नहीं रहलथि, प्राण के त्याग कऽ देलखिन। पांचों पांडव अब मन बना लेलथि जे अब संसार में रहनाइ ठीक नहीं, गोविंद नहीं तो संसार में रह के की फायदा। राजा परीक्षित जी के बना देलखिन, परीक्षित जी के राजगद्दी पर तिलक कऽ देलखिन। 36 35 36 वर्षक अवस्था रहे और पांचों पांडव द्रौपदी जी के संग परलोक गमन करै छथि, भगवान के परम धाम के प्राप्ति करै छथि। परीक्षित जी महाराज जखन राजगद्दी पर बैसलखिन तो धर्म के साम्राज्य पुनः स्थापना भऽ गेलै। कियाकि धर्मराज युधिष्ठिर के बेटा छथि, सामान्य व्यक्ति नहीं छथि, पौत्र छथि। राधे राधे। धर्मराज युधिष्ठिर जी के पौत्र छथि, अभिमन्यु के पुत्र छथि, उत्तरा महारानी के कोख से जन्म ले वाला, और जिनका गर्भे में भगवान के दर्शन प्राप्त भऽ गेलनि ओ सामान्य व्यक्ति केना हेता। ई एहन योद्धा रहथिन जे कलयुग के महाराज कलयुग पर शासन केलखिन। जखन इनका पता चललनि जे कलयुग हमरा राज्य में आबि गेल तऽ कलयुग के बंदी बना लेलखिन। और कलयुग अबै छै तऽ की करै छै, तऽ सबसे पहिले धर्म के जे रास्ता छै ताहि पर चोट केलक, धर्म के पथ के भ्रष्ट केलक, गौ माता के हत्या, बरद के हत्या, धर्म के हत्या होवे लगे छै चारू देश। छल कपट, जुआ, बेईमानी, व्यभिचार, मदिरा, अभक्ष इत्यादि सबके प्रचार प्रसार होवे लगे छै। कलयुग के बंदी बना लेलखिन। जखन ओ बरद और गाय के मारित रहथिन, गाय के तऽ धरती आ बरद के तऽ धर्म, धर्म के 4 गो पैर छनि, 3 टा टांग तोड़ि देलखिन। दुनू गोटे कानि रहल छथिन, धरती और धर्म गप भऽ रहल छनि। धर्म पूछै छथिन धरती माता से जे अहाँ किया कानि रहल छी, अहाँके मुखमंडल तऽ बड़ा चमकै छलै जखन श्याम सुंदर कन्हैया ये धरती पर रहैत, लेकिन हम अखन देख रहल छी अहाँके चेहरा मलिन भऽ गेल, कियाकि अहाँ बुझि रहल छी जे आब सबटा पापी राजा सब हमरा पर शासन करत, भोग करत, धर्म कर्म नष्ट भऽ जेतै चारू दिस, भजन भक्ति से मतलबे नहीं लोग करते, आडंबर चारू दिस पसरि जेतै। आडंबर ओ स्वयं करते, लेकिन जे धर्म करे वाला व्यक्ति है तकर कुचेष्टा करते जो आडंबर कऽ रहल छै, ओकरा समय नहीं छै जो धर्म करते, लेकिन जे करते तकर ओ निंदा करते। कियाकि गंगा जल जे छै से भूत प्रेत के पसंद नहीं छै। गंगा के जल यदि छिटबै अहाँ तऽ भूत प्रेत भगते की हेतै से हमरा कहू, भगते हो थोड़ा तऽ मिर्चाई लगबे करते भाई। पापी के पापवंत कर सहज स्वभाव, पापी व्यक्ति के पापे करे में नीक लगे छै महाराज। और कलयुग में कलि केवल मल मूल मलीना, पाप पयो निधि जन मन मीना। राधे। कलि केवल मलमूल, कलयुग में खाली चारों तरफ पाप पाप मल। कलि केवल मलमूल मलीना, सब मलिन स्वभाव के भऽ जेतै अहाँके। पाप पयोनिधि, पाप रूपी समुद्र में व्यक्ति रमण करैत रहत। जन मन मीना, व्यक्ति के स्वभाव माछ जकाँ भऽ जेतै। भरि दिन तऽ पानिए में रहै छै, लेकिन ओकर देह से सुगंध नहि निकलै छै, दुर्गंध निकलै छै ओकरा देह से। तऽ लोग खूब सही धैज के रहत अहाँके, मेकअप जतऽ तक हेतै कयल से लोग खूब कऽ के रहत कलयुग में, लेकिन आचरण केहन हेतै से तऽ ब्रह्मोजी नहि बुझथिन। अहाँके पवित्र हेतै कि नहि हेतै से मतलब नहि छै। 4000 रुपये किलो फेयर लवली दै छै, ओ अहाँके भरि दिनमे 5 बेर लगेतै, लेकिन चानन माथा पर नहि भेटत अहाँके। किलो भेटै छै कहियो गिनती कऽ के देख लेबै अहाँके, 5 ग्राम 10 ग्राम रहै छै, 150 रुपैआमे दै छै। तब एहि हिसाबसँ अमोल भाव कऽ लियौ भाय, कते महग छै। तऽ ओ लगेतै तऽ ओ आडम्बर नहि छियै। 9 लखा हार पहिर लेतै, जे मेलामे जेतै ततऽ से एकटा के भगजोगनी अनतै, कीन के पहिर लेतै चमचम, ओ आडम्बर नहि छियै। लेकिन माला, तिलक, रुद्राक्ष, तुलसी, ई सब आडम्बर छै, ओकरा लोग आडम्बर कहते हैं। संसार के एहन गुण बजते यज्ञोपवीत के आडम्बर कहते, कहते मोन के पवित्र कऽ के राखू। अरे भाई, जकर यदि अहाँके मोन पवित्र है तऽ तखन अहाँके ओहिसँ दुश्मनी किया है? ओ तऽ धर्मक चीज छियै ने, भगवत स्वरूप छियै ने, अहाँके दुश्मनी किया है ओहि वस्तु से? भगवान के भंडारा के अन्न लोक के नहीं नीक लगते, लेकिन ढाबा पर जाके लोग खेते, हम भंडारा में नहीं खाइ छी। भगवानक प्रसाद से लोग दुश्मनी भऽ जेतै। प्रसाद बटेते तऽ लोग चुटकी में लेत, कोको कलाम कहते एक गिलास और दहक। चरणामृत अहाँ बटबे तऽ लोग कहै छै ततनी ली जे हाथ नहीं भिजते, कि मुंह में दऽ देते डायरेक्ट, ठीक चले। और सोहो जे लेते तऽ छीट लेते देह पर में, जे भीतर देबाक चाही तकरा बाहर छीट लै छै। चरणामृत जतेक ओकर पुण्य छै ओहिसँ बेसी पाप छै यदि अहाँ छीट देलियै, मने जमीन पर अगर खसि पड़ल तऽ छै जे पान केलाके बाद जे बचि गेल तकरा लोग माथासँ सिंचन करै छै अहाँके, लेकिन ओकरा लोग खूब छीट देलक। अहाँ भगवानके प्रसाद से मतलब नहीं रहते, सत्संग से मतलब नहीं रहते, कियाकि कलयुग बुद्धि बदल देते अहाँके। तो कलयुग प्रशासन केलखिन हँ परीक्षित जी महाराज, कियाकि देखलखिन बरद गाय के व्यथा। धरती माता कहलखिन धर्म से जे अहाँ जे हमर दुख देख रहल छी से अहूँ के जे दुख भऽ रहल से अहाँ नहीं देखै छियै। एते दिन 4 गो पैर है, अखन एकटा पैर पर छी अहाँ धर्म छी। आ जे धर्म छै ओ कखनो वास्तविक में दोसर पर आरोप नहीं लगबै छै। धर्मात्मा व्यक्ति मीराबाई आइ तक ककरो पर आरोप लगेलखिन? ककरो पर आरोप नहीं लगेलखिन। और जे आलसी होइए तऽ काल ही कर्म ही ईश्वर ही मिथ्या दोष लगा, वो समय पर दोष लगे, हमर समय बढ़िया नहीं रहते धर्म नहीं कैल भेल, कर्म नहीं बढ़िया, हमर ड्यूटी नहीं बढ़िया रहते धर्म नहीं कैल भेल, भगवान हमरा सौभाग्य नहीं दिले ते हमरा धर्म नहीं कैल भेल। काल ही कर्म ही ईश्वर ही मिथ्या दोष लगा। ई जे देखलखिन राजा परीक्षित दिग्विजय करे काल में दौड़ गेलखिन मारे के लेल, और कलयुग की कने तो महाराज ओ सोना के मुकुट धारण कने मारे तो बरद गया के पकड़ लेलखिन, बंदी बना लेलखिन, तलवार निकालखिन जकरा है निषाद माद दे खड़गम कले धर्म हेतबे, कलयुग के बध कऽ देबे हम। तो बड़ा चालाक कलयुग, पतितम पाद your वीर कृपया कृपणादीन कृपयादीन वत्सल, वो तुरंत महाराज चरण पकड़ लेलकै। नीच व्यक्ति पापी व्यक्ति के स्पर्शो से व्यक्ति के बचबाक चाहिए। स्पर्शा स्पर्श व्यक्ति में पाप प्रवेश कऽ जाइ छै। भागवत में देलखिन सोना क्यों चोरेलकै, दारू क्यों पीलकै, मांस भक्षण क्यों केलकै, व्यभिचार क्यों केलकै, बच्चा के हत्या, बूढ़ के हत्या, जहर देवला, आगि लगबे वाला, एकरा संग बैसे वाला सेहो संभाग अधिकारी भऽ जाय पाप के, हुनका संगे बैसला मात्र से। अब एकला हम लोग फकड़ा पहिर दै छियै, चंदन विष व्यापत नहीं लपटत रहत भुजंग। अहाँ चंदन छियै, बैस के देखियौ कनी। लोक कहत हम तऽ नीक छी, ओ हमर संगी पीबै छलै तऽ हम। अरे भाय, सिगरेट के जे धुआं छै से पीबै वाला से बेसी अगल बगल वाला बेसी लोक के खतरनाक होइ छै। ओकरा ले जे पिलकै तकरा तऽ केवल वएह टा गेलै, आ जे छोड़लकै तऽ कार्बन मोनोऑक्साइड के संगे मिल के बाहर एलै। ओ कते खतरनाक भऽ गेलै? ओ 40% बेसी खतरनाक भऽ जाइ छै। ओ अगल बगल वाला के तऽ आओर बेसी खतरनाक हेतै महाराज। तऽ ताहि दुआरे छाड़ी मन हरि विमुखन को संग, ककरा से भेंट करबाके, ककर घर के अन्न खेबाके, ककर हाथक पानि पीबाके, एकरो विचार सदाचार पद्धति में शिव महापुराण में बड़ा विस्तार से वर्णन केलखिन, बड़ा विस्तार से वर्णन। आइ जे कोरोना सनक संकट जे अपना देश पर एलै से किया एलै? सब आचार विचार के लोग पानि पर ताक पर राखि देने रहे तऽ आबि गेलै। किछु व्यक्ति तऽ महाराज लघुशंका कऽ के हाथो नहि धोइ छलखिन, बाथरूमो जाकऽ हाथ ताथ नहि मटियाबै छलथि, प्रक्षालन नहि करै छलथि। सब देखियौ सैनिटाइजर राखऽ लगलै और पाँच पाँच बेर हाथ धोबऽ लगलै। आब वएह ने सिखेलकै, पवित्रते ने सिखेलकै यौ, और की सिखेलकै से हमरा कहू। तऽ यत्र क्वचन वत्स्यामि सार्वभौम तवाज्ञया। कलजू कहलखिन सरकार अहीं कहू हमरा जे हम कतऽ जाय, कियाकि सार्वभौम संपूर्ण भूमंडल पर अहीं के एक छत्र शासन है, कतऽ जाय? परीक्षित कहलखिन अहाँके हम 4 गो जगह दै छी। द्यूतम पानम स्त्रिय सूना यत्रा धर्मश्चतुर्विध। अधर्म के 4 गो जगह छै, जुआ, मदिरा, दारू, व्यभिचार, परस्त्री के संग और जीव के हत्या। ई 4 जगह पर कलयुग प्रत्यक्ष रूप से रहे छै। कद कद? जुआ, दारू, जीव हत्या और पर स्त्री के संग कने व्यभिचार कने, पर स्त्री के सुख भोग कने। एतऽ तऽ प्रत्यक्ष रूप से कलयुग रहै छथिन। और तऽ छोटका छोटका जगह स्टॉल छोट छोट छै ने, ई मेन अड्डा भेलै। यहाँ पर सामान थोक रूप में मिलता है। हाँ, थोक विक्रेता नहीं छै, कतौ कतौ रहै छै खुदरा विक्रेता। एतऽ एके बेर अहाँके टोटल मटेरियल भेट जायत। कलजुग के 4 गो जगह देलखिन, कलजुग के संतोख नहीं भेलै। कलजुग कहलखिन सरकार एकटा और जगह दियौ, हमर दियाद बात बड नमहर छै। छल, कपट, द्वेष, क्रोध, काम, लोभ, ईर्ष्या, अभिमान, ई सब जे हमर दियाद बात छै, ओकरा सबके तऽ एकोटा कम से कम रूम देबै। बड कोना जबरदस्ती करबै तऽ एकटा रूम में 4 गोटे से बेसी थोड़े टिकतै, तैं कनि एकटा और फ्लैट के व्यवस्था कऽ दियौ। तऽ पुनश्च याचमानाय जात रूप मदात प्रभु, एकटा और जगह देलखिन। बेईमानी से अर्जित धन में, छल कपट से अर्जित जे धन छै, ओ धन में निवास देलखिन। एतऽ एतऽ वर्णन छै सोना में जगह देलखिन। सोना के अर्थ तऽ धन से छै, कियाकि प्राचीन काल के जे हमर अहाँके देश के धन रहे ओ स्वर्ण रहे। अखनो असली रुपैया सोने छै। जे देश लग में जतेक सोना छै ओकर शेयर मार्केट में ओकर डॉलर के ओकर वैल्यू ओतेक बेसी छै। अमेरिका लग में सोना बेसी छै, ओकर डॉलर के महत्व बेसी छै। नेपाल लग में सबसे कम छै, तऽ नेपाल के और शेयर मार्केट सबसे नीचा छै महाराज। भारत ओहिसँ कनि ऊपर है, तऽ कनि ऊपर है सभी तरह। तऽ सोने सोने के आधार पर तऽ पाइ छपाइ छै। पाइ जे छपाइ छै या लोन जे भेटै छै, विश्व बैंक जे दै छै, सोने के आधार पर तऽ दै छै, और कथी के आधार पर? असली धन संसार के सोना छियै। ताहि दुआरे छल कपट से अर्जित धन में कलयुग के निवास दऽ देलखिन। ई 5 गो जगह देलखिन और धर्म के चारू पैर जोड़लथि, कलयुग के विदा केलथि। कलयुग ताकऽ लागल मुखिया जी केना वश में हेता, कियाकि प्रजा पर अधिकार करवा के तो पहले मंत्री जी के अपना वश में करऽ पड़े। हिनका पाछू लागि गेल कलयुग। जे हिनका छू देने रहनि तऽ स्पर्श केला मात्र से हिनका में पाप प्रवेश कऽ गेलै। बड़ा खतरनाक होइ छै महाराज, पापक वृत्ति जे होइ छै से बड़ा खतरनाक होइ छै। किनकर संपर्क में जबाक चाही तकरो विचार छै, लेकिन सबसे बेसी नाम तऽ लगायल जाइ छै पंडित ब्राह्मण सब पर में, जे सब छुआछूत फैला देलखिन लोक सबके। आइ वएह महाराज ततेक लोग नजदीक आबि गेलै जे कोरोना भेलै, देखबे के लिए। छुआछूत के नाम पर में सबसे बेसी दोष लगायल जाइ छनि पंडित पर में। तऽ हम अहाँ से पूछै छी जे मस्जिद में मौलवी साहब बैसै छथिन हुनकर जे गद्दी छनि ताहि पर मे अहाँके बैसऽ देत? कनि जाके बैस कऽ देखाउ तऽ। ईसाई के चर्च में जे फादर होइ छै ओ जे गद्दी पर बैसै ताहि पर बैसऽ देत? जाके देखियौ तऽ, कनि ट्राई करियौ तऽ। और ओतबी नहि, गुरुद्वारा में जतऽ महाराज बैसै छथिन हुनकर सबके खालसा के जे प्रधान अधिकारी, ताहि पर मे सामान्य व्यक्ति के बैसऽ देथिन? नहीं बैसऽ देथिन। जातिवाद के नाम पर मे केवल महाराज ब्राह्मण समाज या हिंदू समाज के बांटल जाइ छै, लेकिन अहाँ जाके देखियौ तऽ मुसलमान में 125 से ऊपर जाति छै। एकटा जाति के रहा कनि भजिया के तऽ देखियौ महाराज, सर्च तऽ करियौ, 125 प्रकार के मुसलमान छै। हमर सबके हजाम छथि महिनाथपुर में, ओ अपन बेटा के बियाह करैत रहे तऽ बेगूसराय में केलथि। हम कहलियै तऽ ई अहाँके नारायणपुर, ई दीप, ई झंझारपुर, गोधनपुर, ई कन्हौली, ई अहाँके मेहत पट्टी टोल में नहि भेटल यौ? कहलथि नहि, एतुका जे हजाम छथि से हमरा कैटेगरी के नहि छथि। क्या बात है, खाली जातिवाद के नाम पर में खाली पंडित सबके बरगलबै के खाली ई सब नेतागिरी छियै। टोटल नेता सब आबि कऽ अपन वोट बैंक के चक्कर में भाषण दऽ देलक, अपना समाज के बांटि के चलि गेल, ओहिसँ बेसी और किछु नहि छै। लेकिन अहाँ वाल्मीकि रामायण पढ़ियौ, एहि संसार में जतेक सहिष्णु पंडित होइ छथिन ओहिसँ बेसी सहिष्णु केओ जगत में बनबे नहि केलै महाराज। वाल्मीकि रामायण में जखन राम जी भरत जी से पूछै छथिन, भरत जी महाराज से प्रश्न केलखिन है जे अपन अहाँ समाज के वृद्ध व्यक्ति के आदर करै छियनि कि नहि, राज कर्मचारी के समय पर में दरमाहा दै छियनि कि नहि, पंडित के प्रति केहन भाव है अहाँके, सिपाही के प्रति केहन भाव है अहाँके, बहुत रास विस्तार से गुरु के प्रति की भाव है अहाँके। कहलखिन सबके प्रति तऽ भाव ठीक रहे है, लेकिन जखन पंडित के नाम अबै छै तऽ होइए कि मार्केटिंग इंजीनियर नहि तऽ छै, टोटल मार्केट के सबटा नहि तऽ ई ठीका ठीका लऽ कऽ बैसल छथिन, अहाँके दलाल नहि छै, सबक ठीका लऽ कऽ बैसल रहल। कखनो काल के हमरा ई लगैत रहैए जे हिनका एतेक टेंशन किया छनि भाई? एकटा पूजा करायब तऽ एतेक टाके लिस्ट देतै, घैला लऽ लेब, नारियल लऽ लेब, पटवा दोकान से सामान लऽ लेब, बर्तनिया दोकान से सामान लऽ लेब, डोम के एहिठमा से बासन आनि लेब, बरही के एहिठमा से पीढ़ी हेबाक चाही, खराम हेबाक चाही, हजाम के बजा के केस कटा लेब, माली के एहिठमा से फूल लऽ लेब, कुम्हार के एहिठमा से दीप लऽ लेब, एतेक रास ठीका पट्टा, हलवाई के एहिठमा से मिठाई लऽ लेब, ग्वाला के एहिठमा से दूध लऽ लेब, एतेक टेंशन हिनका किया छै? कहलखिन एहि दुआरे टेंशन छनि जे ओ अग्र जन्मा छिया, ब्राह्मणोश्च मुखमासीद बाहु राजन्य कृत उरु तदस जदवैश्य पदव्यागुं शूद्रो अजायत। ब्राह्मण जेठ भय छथिन तऽ जेठ भय के बहुत टेंशन होइ छै, हमर मझिला के भेलनि कि नहि, हमर छोटका के भेलनि कि नहि, हमर सझिला के भेलनि कि नहि, सबके टेंशन करऽ पड़तै कि नहि से कहू? खाली अगर जन्मा भऽ जेबै ताहिसँ काज चलतै? अब अहाँ सोचियौ जे अगर पंडित स्वार्थी होइते तऽ घैला अपने घर में रखते, अपने कोनो धिया पुता के दिन घैला बना ले, तू ही पीढ़ियों के व्यवस्था कऽ ले, खराम के व्यवस्था, तू ही अस्तूरा लऽ के बैस जा, तू ही जे छै से मिठाइयो बना ले, तू ही केसो काटि दहुन, तू कपड़ा के दुकान खोलि ले, लेकिन एकटा अगर एकादशी यज्ञ हेतै, अहाँके एहिठमा यज्ञ हैत, अहाँके लिस्ट के अनुसार कते गोटे के परिवार चलते ओहि लिस्ट से हमरा कहू। एकटा पंडिते टा के दक्षिणा भेटतै कि समाज के बहुत व्यक्ति के घर परिवार रोजगार ओहिसँ चलि रहल छै से हमरा कहू। एकटा उपनयन में हम सब देखै छियै, हमरा सब जहन जाइ छलहुँ उपनयन करबै लए, एकठाम कोइलक गेल रही उपनयन करबै लए, 250 टका दक्षिणा भेल, और जे हजाम केस कटैत रहथिन हुनका 5100 टका निछोर में भेट गेलै। बात बुझि रहल छियै? ओ तऽ अड़ा देलकै जे हमरा एते नहि हैत ताबे आ लिअ, एतऽ एतऽ छोड़ि देलकै घंटा के टीक। तऽ हम तऽ नहि टीक छोड़ि दैतियै जे भाई हमरा नहि दक्षिणा देब तऽ हम अधे मंत्र, हम गायत्री मंत्र अधे पढ़ेबै ने, हैं? से तऽ नहि ने हेतै यौ। बियाह में स्टेज बनै छै कम से कम 10,000 के, जयमाला कार्यक्रम हेतै ते पर, ई सामान्य बात गाम घर के बात कहि रहल छी, खर्चा तऽ लाखक लाख करोड़ करोड़ होइ छै सबटा में अलग अलग, मेकअप में कते खर्च होइ छै, मेहंदी वाली अबै छै तऽ 1000 टका लऽ जाइ छै मेहंदी हल्दी में, 5000 क्या, सएह। आ पंडित जी के दक्षिणा काल में गाम में 2500, 1100, 1500, 5100। तब देखियौ जन्म जन्मांतर के संबंध अहाँके जोड़ि रहल छै आ हुनका कला में सेदिए जाइ छै जे बैग जे आनि के भरि राति टंगने रहै छथिन अहाँके बैग, एक आदमी बैगे उठेने रहत, लाबऽ तऽ पाइ हो लाबऽ बैग, लास्ट में पाइए नहि रहै छै, बैग नहि रहै छै। लेकिन ताहिके बावजूद कर्म होइ छै कि नहि से हमरा कहू। हरेक व्यक्ति के ताहि दुआरे गोस्वामी बाबा कहै छथिन बंदो प्रथम महीसुर चरणा, बंदो प्रथम महीसुर। हमरा सबके ऑब्जेक्शन नहीं है, अपना से लोग के ऑब्जेक्शन रहै छै। पूछबै अहाँ नौकरी बढ़िया है, काज बढ़िया नहीं, अहाँ की खेप रहल छी? हमरा सबके ऑब्जेक्शन नहीं है, हम सब जे रास्ता में छी, जे धर्म में छी, एक नंबर छी। कियाकि ओकर लक्ष्य ओ रुपैआ नहीं छी, ओकर लक्ष्य छी भगवान, ओकर लक्ष्य छी महाराज भवसागर से पार भेने। गोस्वामी बाबा ब्राह्मण के चरण वंदना सबसे पहले केलखिन। बंदो प्रथम महीसुर चरणा, बंदो प्रथम महीसुर चरणा, मोह जनित संशय सब हरना, मोह जनित संशय सब हरना। अखिलेश जी के पिताजी गत केलखिन उत्तर प्रदेश में, हरिद्वार में गेल रहे पिताजी के श्राद्ध कर्म करे के लेल। मंच पर महीना नेता सब बाजि दै छथिन जनता के लेल, तऽ जनता विचार नहि करै छै जे जे नेता गरिया रहल छथिन वएह नेता गेलखिन हरिद्वार में श्राद्ध करे ले पिताजी के, तऽ पंडिते के काज भेलै। लालू प्रसाद तिरुपति बालाजी गेल रहथि कनिए दिन पहले, वो तो पंडिये जी लऽ के गेल रहथिन मंदिर। कहियो ना काज चलते तऽ ई वोट बैंक छियै। ताहि दुआरे देखबै अहाँके नेता सब एक दोसर के गैर पढ़ैत रहै छथिन, लेकिन रातो रात पार्टी बदलि जाइ छै, रातो रात कुर्सी बदलि जाइ छै, दल बदलि जाइ छै। देखबै ओ सब एके ठाम है, हुनका चक्कर में हम सब गाम में मारि केने रहै छी। एक एक टोल में 10-10 टा पार्टी के लोक रहै छै, मारि करैत रहै। अखन इलेक्शन चलि रहल छै, सबक मूड गरम छै, दुर्मतिया आबि जाइ छै इलेक्शन अबै देरी, होना जोना किछु नहि छै। इहो जेतै जे समाजमे कनि नीक जकाँ रस्तो बनाबी, जे गाममे बेसी नेता ओहि गामके स्थिति आओर खराब। बढ़िया जगह कनि रोड होइते, बढ़िया जगह कनि शिक्षा पर काज होइते, बढ़िया जगह सबके कनि इंदिरा आवास भेट जेतै, सबके कनि काज भऽ जेतै, ओहि पर ध्यान नहि छै, लेकिन अपना मारि कऽ रहल है, हम बड़े तो हम बड़े। ओहि चक्करमे गामक विकास नहि छै। ताहि दुआरे सब गोटे से प्रार्थना है, उचित अनुचित के विचार करियो, शास्त्र के अवलोकन करियो। तैं पंडित सबके हितैषी छथिन, ओ सबके परिवार के चलावे के भावना हुनका में छै। अयम निज परो वेति गणनाम लघुचेतसाम उदार चरितानाम तु वसुधैव कुटुंबकम। उदार छथिन महाराज, ताहि दुआरे संपूर्ण धरती के कल्याण के लेल भगवान से प्रार्थना करै छथिन प्रातः काल, सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुख भाग भवेत्। पंडित जखन प्रातः काल संध्या वंदन करे ले बैसै छथि तो भगवान से प्रार्थना करै छथिन, हे नाथ सबक कल्याण करियो। कबीर बाबा कहलखिन ने, साईं इतना दीजिए जामे कुटुंब समाय, मैं भी भूखा ना रहूं साधु न भूखा जाए। सबके लेल मांगि लेलखिन कि नहि भगवान से? सुखी बसे संसार सब दुखिया रहे न को, यह अभिलाषा हम सबकी भगवन पूरी हो। जखन भोर में पंडित वेद पाठ करे छथि, आनो भद्राह कर्तवो, ओ की छी महाराज? स्तुति छियनि। समस्त देवता से प्रार्थना कयल जाइ छनि जे एहि सृष्टि में रहे वाला हरेक जीव के कल्याण करियो। हरि ओम मध्यो हो शांति अंतरिक्ष गुम शांति, अंतरिक्ष शांति प्रदान करे, आकाश शांति प्रदान करे, भूमि हमरा सबके मंगल करे, जल हमरा सबके मंगल करे, अग्नि हमरा सबके मंगल करे, ब्रह्म मंगल करे, और हरेक जीव के अन्न धन भंडार के वृद्धि करे। दुर्वाक्षत पढ़ै छी ना हम मंत्र, ओम आ ब्राह्मण ब्राह्मणो ब्रह्म वर्चसी जायताम राष्ट्रे राजन्य। की छै एहिमे? केवल जकरा आशीर्वाद दिले छै तकरे कल्याण। हरेक वर्ण के व्यक्ति के कल्याण के भावना छै ओहि मंत्र में। तैं अपना देश के जे राष्ट्रीय गीत है, ई जनगण मन बाद में बनले है। ई भारत देश के राष्ट्रीय गीत छिए, ओम मा ब्राह्मण ब्राह्मणो ब्रह्म वर्चसी जायताम महाराष्ट्रे राजन्य शूर खव्योति व्याधि भारतो जायताम। ई हमर अहाँके देश के राष्ट्रीय गीत छिए। ब्राह्मण के वर्चस्व है, वर्चस्व मने वाणी वर्चस्व विद्वता है, क्षत्रिय बाहुबली है, वैश्य धनवान है, शूद्र पवित्र है, गाय के खूब दूध है, ये धरती खूब फसल से भर जाए, अन्न धन भंडार से भर जाए, गाछ वृक्ष में फल लग जाए और हमारे देश के सबक दुश्मन का विनाश भ जाए, शत्रु का विनाश हो। मंत्रार्था सिद्धेय संतु पूर्णा संतु मनोरथा, शत्रुणाम बुद्धि नाशोस्तु मित्राणाम उदयस्तव। ये कल्याण के भावना अहाँ सोचियो जे विवाह काल में बर के दुर्वाक्षत दिल गेलनि और ये दुर्वाक्षत के मंत्र में सबक कल्याण के भावना छै, लेकिन तैयो जस नहीं छै हमरा सबके, तुम सब की करबै से कहू। प्रेम से कहियो राधे राधे, राधे राधे, कनी मोन से कहियो राधे राधे, राधे राधे। ई 4 गो जगह देलखिन, 5 गो। परीक्षित जी महाराज एक दिन खजाना आबि के खोलि के देखलखिन तो स्वर्ण मुकुट राखल रहे एकटा, बड़ा दिव्य अलौकिक रहे। ओ जरासंध महाराज के रहे, मगध के राजा जरासंध के रहन मुकुट। भीम मारला के बाद मेडल के तौर पर में ओहि लेलखिन। जेना लोग कंपटीशन जीते तो मेडल भेटै छै, तो भीम सोचलखिन जे हमर पोता सब केना बुझते जे बाबा हमर एहन खलीफा रहे, मेडल तो देखते भाई हैं, में लिखल रहे पर में जरासंध पर विजय प्राप्त करके या अमुक मेडल भीम को प्राप्त हुआ। भगवान कहलखिन ई पापी के छियै, ई किया लऽ के जा रहल छी, एकरा धारण करे वाला पर में कलयुग सवार भऽ जेतै। भीम कहलखिन नहीं नहीं, एकटा काज करबै, नीचा में लिख देबै, ई केवल देखे वाला है, पहिरे वाला नहीं है, केवलम दर्शनीयम न च धारणीयम। लेकिन महाराज एक कलयुग बड़ा विचित्र विडंबना छै, जतऽ लिखल रहते नियम कानून ओतऽ सबसे बेसी नियम कानून तोड़ल जाइ छै। यहाँ पर ये करना मना है, ओतै सबसे बेसी ओ चीज हेतै। यहाँ पर ये करना मना है तो मना के देखबै लोग रगड़ देत किछु लग। यहाँ पर ये करना है, जे होटल में लिखल रहत यहाँ पर शराब और सिगरेट वर्जित है, वो सबसे बेसी ओतऽ होइ छै। हाँ, यहाँ पर ये करना मना, बिना पूछे अंदर जाना मना है, सबसे बेसी लोग बिना पूछने अंदर जाए। वो जो देखलखिन लिखल रहे तकरा हटा के मुकुट पहिर लेले, कियाकि अपना मुकुट से बेसी नीक रहे। कलयुग में और बड़ा विचित्र स्वभाव छै, अपन घर बढ़िया नहीं लगे छै, दोसर के घर बढ़िया लागल, अपन गाड़ी बढ़िया नहीं दोसर गाड़ी बढ़िया, अपन कोनो चीज लोग के पसंद नहीं छै, सामने वाला के सब चीज पसंद छै, कियाकि संतोष नहीं छै। कलयुग में संतोष नहीं छै। जब आए संतोष धन सब धन धोरी समान। अपन मुकुट उतारि देलखिन जे बाप दादा देने रहथिन, और जरासंध के मुकुट पहिर लेलथि। अहो अधर्म पाला नाम, जा के पहिरलखिन कलयुग कपार पर आबि के बैस गेलै, कियाकि कलयुगे के तऽ कहने रहथिन जे बेईमानी से छल कपट से अर्जित स्वर्ण में धन में अहाँके निवास है। ओ सोना के मुकुट रहे, बैस गेलै, कंट्रोल रूम अपना हाथ में। जे परीक्षित जी परम वैष्णव रहे, आए उनका इच्छा भेलनि हम शिकार खेलै लए जाय। घोड़ा पर बैस के विदा भेलै। एकदा धनुरुद्यम्य विचरण मृगया बने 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 घूमि रहल छै। लेकिन देखियौ ने महाराज, भगवानक कृपा, कतौ कोनो जानवर नहीं भेटलनि। भगवान के भक्त छथिन, भगवान सोचै छथिन हुनका से पाप नहीं करेगा। समीक ऋषि के आश्रम देखलखिन, भूख प्यास लागि गेल रहनि। कोसी नदी के कात में, कनिए दूर पर कोसी नदी छै। सरकार कहै छथिन दिल्ली से घोड़ा पर चढ़ के बिहार आबि गेलथि, कोसी नदी के कात। तो भेलनि कि जे हम तऽ महाराज छी, महाराज के सामने में तो सब नतमस्तक भऽ जाइ छै, हम जे जेबै तऽ महात्मा जी आबि कऽ प्रणाम करता हमरा। कलयुग तऽ बुद्धि बदलि देने छै। हम तऽ महाराजा धीराज छी। ओ जे गेलखिन तऽ शमीक ऋषि ध्यानस्थ रहथिन और चारिम अवस्था के प्राप्त कऽ गेल रहथिन। भजन के 4टा अवस्था होइ छै, जागृत अवस्था, सुषुप्ति अवस्था, स्वप्नावस्था, तुरीय अवस्था। ई 4 गो अवस्था छियै भजन के। जागल में भजन करू, सुतैयो कालमे भजन करू तऽ सुतैयो कालमे अहाँके सपनामे भगवान एता, भगवानके नाम। सुसुप्तियोमे लोकके चलैत रहै छै, स्वप्नोमे भगवानके नाम। ई तीन टा अवस्था से जखन ऊपर व्यक्ति पहुँचै छै तखन आबि जाइ छै तुरीय अवस्था। तुरीय अवस्थामे दुनियाके कनेक्शन से व्यक्ति हटि जाइ छै, भगवान से संबंध भऽ जाइ छै, हुनका पते नहि चलै छनि हम दुनियामे छी कतऽ छी। शमिक ऋषि के पता नहीं नहीं चललै। द्वार पर मे छथि परीक्षित जी। परीक्षित जी के क्रोध एलै, महात्मा हमरा देख के जैन से आँखि बंद कऽ लै, ढोंगी छी, ई असली महात्मा नहीं छी, ढोंग कऽ रहल है। तो महाराज ये महात्मा के सजा देबाक चाही हमरा। महाराजा धीराज है द्वार पर में और हमर स्वागत ने, तो बगले में मुइल पड़ल एकटा मरल सांप के उठा के गर्दन में लपेट दिलखिन। तमसा के महात्मा के फूलक माला से लोग स्वागत करै छथिन, अतिथि के अभ्यागत के स्वागत लोग पुष्प माला से करै छथिन, लेकिन हुनकर स्वागत मुइल सांप से केलखिन। धनुष नोक मृत सर्प उठावा, धनुष नोक मृत सर्प उठावा, कौतुक लगी ऋषि उर लपटा, कौतुक लगी ऋषि उर लपटावा। संत अवाक्या कर फल कैसा, संत अवाक्या कर फल ऐसा, जरही नगर अनाथ कर जैसा, जरही नगर अनाथ कर जैसा, जो अपराध भगत कर करही, जो अपराध भगत कर करही। यह अपराध रहन हुनकर। और ई जखन हुनकर बेटा श्रृंगी ऋषि देखलखिन, ई श्रृंगी ऋषि त्रेता के श्रृंगी ऋषि नहीं छै, राम जी के बहिनो श्रृंगी ऋषि सेहो छथिन। राजा रामचंद्र जी के बहिनों के नाम सेहो श्रृंगी ऋषि। श्रृंगी ऋषि वशिष्ठ बोलावा, पुत्र काम शुभ यज्ञ करावा। ई राम जी के बहिनो छथिन। कना राम जी के बहिन शांता से हिनकर विवाह भेल छै। राम जी के बहिन सेहो छलखिन एकटा शांता। दशरथ जी के पहले बेटी रहन जे अपन मित्र रोमपाद के दऽ देने रहथिन। रोमपाद के नगर में अकाल पड़लनि तो श्रृंगी ऋषि के बजायल गेलनि। श्रृंगी ऋषि के चरण पर यदि अकाल समाप्त भेलै तऽ अपन बेटी से विवाह करा देलखिन। लेकिन ई कोन ऋषि छथि? ऋषि श्रृंग छथि। ई समीक ऋषि के बेटा श्रृंगी ऋषि छिया। ताहि दुआरे एक नाम से अनेक महात्मा भेलखिन, एक नामक बहुत लोग भेलखिन। सूर्यवंशी में दूटा दशरथ जी छलखिन। अहाँके भागवती में वंशावली के वर्णन कयल गेलै हैं, तो ओहिमे महाराज मूलक के बेटा दशरथ, दशरथ के बेटा एडविड, एडविड के बेटा विश्वसह, विश्वसह के बेटा खडवांग, खडवांग के बेटा दीर्घबाहु, दीर्घबाहु के बेटा रघु, रघु के बेटा अज, अज के बेटा छथिन दशरथ जी महाराज। ये वंशावली अहाँ पढ़ियौ। एक नामक बहुत लोग होइ छथिन। मुचकुंद नाम के दू गोटे भेलखिन हैं सूर्यवंश में। मानधाता के पुत्र जे मुचकुंद छथिन ओ मुचकुंद जी और भेलखिन। एक नामक बहुत लोग होइ छथिन, ताहि दुआरे संदेह नहि करबाक छै, तर्क वितर्क में नहि जाओ, बस एहिसँ शिक्षा की भेट रहल छै ओ शिक्षा पर ध्यान दियौ। श्रृंगी ऋषि अल्पज्ञ अल्पायु रहे, अवस्था कम रहे, लेकिन ज्ञानी रहथिन महान, बड़ा तेज रहन, तपस्या के बल रहे। अपन पिता के अपमान नहीं सहन भेलनि, हाथ में कोशी नदी के जल लऽ के श्राप दऽ देलखिन राजा परीक्षित के। इति लंघित मर्यादम तक्षक सप्तमे हनि दंक्षति स्म कुलांगारम चोदितो मे तत। हे महापापी परीक्षित, ब्राह्मण ऋषि मुनि महात्मा का आशीर्वाद से धरती चल रहा है। ब्राह्मण यदि तपस्या नहीं करते, ऋषि मुनि तपस्या नहीं करते, तो विश्व के कल्याण नहीं हेतै। वो धर्म करै छै, अर्पण कऽ दै छथिन समाज के लिए। लेकिन आइ अहाँ ओ महात्मा के अपमान के लिए ने, जिनकर आशीर्वाद से राजा राज्य करै छै। यदि संपूर्ण धरती किनकर छियै? भगवान परशुराम 21 बेर एहि धरती के आतताई से मुक्त कऽ के कश्यप जी महाराज की संपूर्ण धरती दान कऽ देलखिन। ई संपूर्ण धरती किनकर छियनि? भागवत में लिखलखिन है। ब्राह्मण दोसर के अन्न नहि खाइ छथि। अभी तो हुनकर अन्न संपूर्ण विश्व खाइ छथि। एतऽ हम जातिवाद वाला बात नहि कऽ रहल छी, ध्यान देबै। ई कश्यप जी महाराज के संपूर्ण धरती दान केलखिन हँ परशुराम भगवान, लेकिन कश्यप जी के दया लगलनि, ई लऽ कऽ हम की करब? ओ संपूर्ण विश्व को बांटि देलखिन। तऽ अहाँ सोचियौ धरती किनकर छै? तैं भूमिसुर भूसुर नाम छनि हिनकर। भूमि के देवता के छनि तऽ दैवाधीनम जगत सर्व मंत्राधीनास्तु देवता ते मंत्राः ब्राह्मणाधीना तस्मात् ब्राह्मण देवता। चाहे ब्राह्मण होयत, चाहे क्षत्रिय होयत, चाहे वैश्य होयत, अथवा चतुर्थ वर्णक व्यक्ति होयत। अहाँ से हम पूछै छी, अहाँके अहाँके घरमे जे विवाह होइए, मूड़न उपनयन होइए, बिना ब्राह्मण के गीत के होइए? ब्राह्मणे के घर में ब्राह्मण बाबू के पूजा हेतनि कि नहि से हमरा कहू? ब्रह्म के पूजा हेतनि कि नहि कुलदेवी लगमे? जनौ सुपारी धोती पड़तनि कि नहि से हमरा कहू? आ ब्राह्मण के गीत गायल जेतनि कि नहि से हमरा कहू? ब्राह्मण बाबू यो कनियो कनियो होइयो ने सहाय, कनियो के पूरा होइयो सहाय। हैं, भाव रखियो तो पूरा आशीर्वाद। हैं, पहिले मंगई छी ब्राह्मण गोदी के बलक ब्राह्मण बाबू यो उजरल कोख दियो ने बसा। ब्राह्मण बाबू यो उजरल कोख दियो ने बसाय। दोसर मंगई छी ब्राह्मण, दोसर मंगई छी ब्राह्मण भाई भतीजवा ब्राह्मण बाबू यो, यो ब्राह्मण बाबू यो उजरल नहीं हर दियो ने बसा। ब्राह्मण बाबू यो उजरल नहीं हर दियो ने बसा। ब्राह्मण बाबू यो कनियो कनियो होइयो ने सहाय। ब्राह्मण बाबू यो कनियो कनियो होइयो ने सहाय। कनियो कनियो होइयो ने सहाय। सबके घर में ब्राह्मण के गीत गायल जाइ छै, कियाकि अग्र जन्मा छै समाज के संस्कार विद्या ज्ञान एकर महाराज दान करे वाला ओ छै, ताहि दुआरे ओ वंदनीय पूजनीय छै। जिनका से किछु प्राप्त होइ छै लोग हुनकर आदर करै छै। एकर अर्थ ई नहि जे हमसब अहंकार में आबि कऽ अपना आपके भगवान मानि ली। एकर अर्थ ई नहि जे आन समाज के और जे व्यक्ति क्षत्रिय वैश्य शूद्र छै तो निंदनीय छै, एहन बात नहि। शरीर के प्रत्येक अंग वंदनीय छथिन। अखन जे बैसल छी ओहि जांग के बल पर बैसल छी। अगर जंगा नहीं रहते तो व्यक्ति पलथा मारि के नहीं बैस सके, बैस छथिन। अगर चरण नहीं हेतै तो व्यक्ति कतौ जाए नहीं सके, शूद्र छथिन। अगर भुजा नहीं हो तो व्यक्ति कर्म नहीं कऽ सकैए, खा नहीं सकैए, कोनो भी कर्तव्य नहीं कऽ सकैए यदि क्षत्रिय छथिन। और अगर एहिसँ ऊपर नहीं हो तखन तऽ टोटली सिस्टम गड़बड़ा गेलै। ई ब्राह्मण छथिन तऽ शरीर के एक एक अंग के अहाँ राखै छियै सरिया के, कि खाली एतनी टा के सरिया के राखै छियै, एतनी टा सरिया के रखै छियै? स्नान करे के लामे जाइ छियै तऽ सबसँ पहिले पैरे पर मे जल देल जाइ छै कि पहिले कपार पर पानि दै छै लोग, से हमरा कहू। स्नान करे कला में सबसे पहिले चरण पर जल देल जाइ छै। धीरे धीरे लोग पानि के ऊपर दै छै। डायरेक्ट जे कपार पर देते तो गर्मी जे छै डायरेक्ट शीतल हेतै तऽ वएह पर लोक के ब्रेन हेमरेज इत्यादि के शिकायत भऽ जाइ छै। लोक अहाँ कतौ जाइ छियै तऽ अहाँके आदर केना होइए? चरण धो कऽ प्रणाम लोक करै छथिन, पैर स्पर्श कऽ कऽ। तऽ हरेक अंग जेना वंदनीय पूजनीय छथिन, तहिना समाज के हरेक जाति वंदनीय पूजनीय आदरणीय छथिन अपना अपना जगह पर में सब। ताहि दुआरे सबके हिल मिल के रहबाक चाही, तखने एकटा नीक समाज के निर्माण होइ छै। श्राप दऽ देलखिन हेँ जे अहाँ ओहि ब्राह्मण के अनादर के लिए, अहाँके पता है जे अहाँके पिताजी के ज्ञान के देने रहनि? अहाँके पता है जे अहाँ कतऽ जाके पढ़ने रही और अहाँके पता है राजगद्दी पर अहाँके राज तिलक के केलथि। ते हम श्राप दै छी, अजुका 7म दिन तक्षक नाग अहाँके आबि कऽ डसि लेता। अपना पिता के आबि कऽ पकड़ि कऽ कानऽ लगलखिन तऽ पिताजी के ध्यान टूटलनि, सबटा बात सुनेलखिन। शमिक ऋषि माथा पकड़ि लेलखिन, हे मूर्ख बालक, हे अज्ञानी, अहाँ आवेश में की कऽ देलियै? राजा परीक्षित भूख प्यास से व्याकुल रहे और ओ जैन सने हमरा गर्दन में सांपा माला जैन सने दिलथि। कलयुग हुनकर बुद्धि के भ्रष्ट कऽ देने रहनि। हे बेटा, आब एहि कलयुग में एहि संसार में राजा परीक्षित सनक धर्मात्मा राजा नहीं हेता। अब जतेक राजा हेता हुनका केवल इतनी मतलब रहतनि जे प्रजा के शोषण केना कैल है, जनता के लूटे के चक्कर में नेता सब लागल रहते, नहीं कि जनता से ओकरा मतलब रहते। ताहि दुआरे यदि अहाँ स्वयं अपने आत्मनिर्भर नहीं है तो अहाँके समाज में क्यों अहाँके आगू नहीं बढ़ा सके। आत्मनिर्भर बनू, अपने स्वयं कर्तव्यनिष्ठ बनू, कर्मयोगी बनू, अपना संतान के नीक शिक्षा दे के प्रयास करियो, अहाँ ओकरा नीक बुझावे के प्रयास करियो, अहाँ नीक रास्ता पर चलबे के प्रयास करियो। अहाँ तो से तो सत्संग करे ले जेबे तखन तो असगरे जेबे, ओकरा कहबै तोरा लए प्रसाद नहीं है वो हम तो जाइते छी, तू क्या जमा। आ जखन इंद्र पूजा देखबाक रहतै तऽ बौआ तू नहि जमा, जेबी वाला जे छै पेंट से पहिर ले, 3-4 ठाम जेबी जेमे छै से वाला, आ चल दुनू गोटे चलै छी, एकला में सब तोरे जेतै मेला देखे ले। हैं जतऽ लक्ष्मी जी देश अपना जीवन से धन जते खर्च हेतै से करे लोग जाए, लेकिन ज्ञान अर्जन करे के हम लोग सब असगरे असगरे जेतै, तोरा प्रसाद तऽ नहीं एबो। भोज खाय काल में नोत भेटलनि बाबा के संगे पोता सो, बाय वन गेट वन फ्री, लेकिन कथा कलाम असगरे, कथा कलाम सब नहीं जेबै। तऽ तखन संस्कार केना सबके हेतै से हमरा कहू? जखन 100 परिवार सत्संग करबै तखने तऽ सबके बुद्धि बदलतै भाई। प्रहलाद जी के माँ जे कथा सुनलखिन ते ने प्रहलाद जी के बुद्धि ठीक रहनि। ध्रुव जी के माँ भजन करे के नाम अपना लल्ला के बैसा के ध्रुव जी के भजन करै छलखिन, पूजा करे के नाम, तू देखबे करी खाली देखी तू बच्चा तो देखले मात्र से सीख जाइ छै ने। हमरा अहाँके बड़ विचार करऽ पड़त कियाकि मेमोरी पुरान है, घसा गेल है, लेकिन बच्चा के मेमोरी तो ओरिजिनल छै, तुरंत चिपकि जाइ छै ओकरा। ताहि दुआरे संतान के जरूर सत्संग में लऽ के जइयौ महाराज, सबके लऽ के जइयौ, सब परिवार जइयौ। ताहि दुआरे हे बेटा, आब दुनिया में एहन राजा नहीं हेता। तुरंत एकटा चेला कहलखिन जाओ जाके कहबनि राजा परीक्षित के जे 7 दिन का आयु छनि हुनकर, बाकी 7म दिन मौत भऽ जेतनि। चेला के पठेलखिन, ई जेला अपना भवन में मुकुट के उतारि के रखलखिन तऽ कलयुग हटले कपार पर से, सद्बुद्धि एलै, कानऽ लगलखिन, अहो मया नीच मनार्यवत कृतम निरागसी ब्रह्म निगूढ़ चेतसी, निरागसी ब्रह्म निगूढ़ चेतसी। एते पश्चाताप भेलनि परीक्षित के जे जय वंश के प्रतिष्ठा ब्राह्मण के कारण, संत साधु महात्मा के कारण हम सब वैष्णव छी, और वह कारण भगवान श्री कृष्ण हमरा सब पर एते कृपा केने रहे, और आइ हम ब्राह्मण के अपमान कऽ के आबि रहल छी, ओहि महात्मा के अपमान कऽ के आबि रहल छी। ई सोचि के परीक्षित जी महाराज के घृणा भऽ गेलनि अपना से। राज सत्ता के अभिमान में आबि कऽ हम एहन अनर्गल प्रलाप केलहुँ, पाप केलहुँ। ओ तत्क्षण राज सत्ता से इस्तीफा दऽ देलखिन, त्याग पत्र दऽ देलखिन। ताबे मिलखिन महात्मा जी के चेला, सरकार अहाँके श्राप लागि गेलै। तुरंत स्वागत केलखिन, चरण प्रक्षालन केलखिन, पुष्प माल्यार्पण केलखिन, अनेक प्रकार के अन्न धन संपत्ति दऽ के विदा केलखिन हुनका। हमसब कते भाग्यशाली छी जे ठाकुर जी हमरा पर कृपा केलथि। एहि दुनिया में लोक के ई तऽ पता छै जे हमर मौत निश्चित है, लेकिन ई तऽ नहि पता छै मौत कहिया हैत। छै पता सरकार? मृत्यु निश्चित छै, सबके पता है। आइ हैत, काल्हि हैत कि परसू हैत, कखन हैत, सुतले सुतले रहि जायब, ई तऽ नहि पता है। लेकिन परीक्षित कहै छथिन हमरा जे भाँज चलि गेल, एकर मतलब भगवान कृपा केलथि जे 7 दिन तू कम से कम सुधरि जो, 7 दिन में तो तोहर कल्याण हो जेतै। नहीं तो श्राप तो इहो ने पढ़ि सकै छलै जे आइए के आइए तत्क्षण खत्म भऽ जाए, इहो श्राप भऽ सकै छलै। एकर मतलब भगवान हमरा 7 दिन समय देलथि। या 7 दिन हमरो अहाँके लेल देल गेल है। 7 दिन भगवान समय दिलथि हमरा सबके, सोम से लऽ कऽ रवि तक ई 7 दिन है। मरबो करबै या 7 दिन में, जन्मो भेल या 7 दिन में, अलग से कोनो दिन नहीं भेटै छै। ताहि दुआरे विचार करियौ, एहि 7 दिन के यदि सुधारि ली तऽ भवसागर से पार छै। लेकिन हम सुधारे नहीं छी। चली जा रही है उम्र धीरे धीरे, चली जा रही है उम्र धीरे धीरे, चली जा रही है उम्र धीरे धीरे, चली जा रही है उम्र धीरे धीरे। पल पल ओ आठो प्रहर धीरे धीरे, पल पल ओ आठो 8 त्रिक 24, प्रहर धीरे धीरे, 3 घंटा के प्रहर होइ छै। पल पल ओ आठो प्रहर धीरे धीरे, पल पल वो आठो पहर धीरे धीरे, चली जा रही है उम्र धीरे धीरे, चली जा रही है उम्र धीरे धीरे। राधे। तेरे हाथ पाँव में बल ना रहेगा, तेरे हाथ पाँव में बल ना रहेगा। जखन जवान व्यक्ति सबके ई स्थिति छै जे हमरा सबके 4 घंटा ठीक से नहीं बैसल होइए, और अगर बैसबो केलहुँ तऽ एकटा पैर देबै झंझारपुर दिस के और एकटा पैर देबै मधेपुर दिस के, स्थिति भऽ जाइ छै। तऽ तखन बूढ़ हेबै तऽ की गैत हैत से कहै। मेरे हाथ पाँव बल ना रहेगा, मेरे हाथ पाँव में बल ना रहेगा, झुकेगी तुम्हारी कमर धीरे धीरे, झुकेगी तुम्हारी कमर धीरे धीरे चली जा रही है उम्र धीरे धीरे धीरे, जा रही है उम्र धीरे धीरे। बचपन भी जाए जवानी भी जाए, बचपन भी जाए जवानी भी जाए, बचपन भी जाए जवानी भी जाए, बचपन भी जाए, बचपन बीता खेल कूद में, बड़ी जवानी सोया। बचपन भी जाए और बचपन भी जाए, बचपन भी जाए और बचपन भी जाए, तो झुकेगी तुम्हारी कमर धीरे धीरे, झुकेगी तुम्हारी कमर धीरे धीरे। चली जा रही है उम्र धीरे धीरे चली जा रही है, उम्र धीरे धीरे, उम्र धीरे धीरे, उम्र धीरे धीरे, उम्र धीरे धीरे, उम्र धीरे। बचपन भी जाए और जवानी भी जाए, बुढ़ापे का होगा असर धीरे धीरे। चली जा रही है उम्र धीरे धीरे, पल पल ओ आठों प्रहर धीरे धीरे। ताहि दुआरे भगवान के भजन कऽ लिअ। तऽ राजपाट के त्याग कऽ के अपन पुत्र के राजगद्दी दऽ के गंगा के तट पर आबि गेलथि। शुक्रताल जिनकर नाम छियनि, मुजफ्फरनगर शुकताल, और गंगा महारानी के गोद में आबि के बैसलथि। गंगे तऽ सबके उद्धार करै छथिन। मरलाके बादो गंगेमे जाके लोक समाहित होइ छथि। गंगा माँ छथिन, अस्थि प्रवाह गंगेमे होइ छै। आओर यदि अस्थि प्रवाह नहि हेतै तऽ सदगति नहि हेतै। ताहि दुआरे गंगाके तट पर जाके विराजमान भेलै। गंगाके तट पर विराजमान होइके सिद्धांत ई छै जे गंगा भगवानके चरणसँ निकलै छथिन, तऽ मने हम अहाँके चरणमे आबि गेल छी सरकार। आब अहाँ राखी, सम्हारी, उद्धार करी अथवा छोड़ि दी। समस्त विश्व के ऋषि मुनि महात्मा सब एलखिन है परीक्षित जी महाराज के दर्शन दिल। परीक्षित जी महाराज सबको स्वागत केलखिन। अहो वयम धन्यतमा नृपाणाम महत्माणो ग्रहणीय शीला। राजा परीक्षित कहै छथिन संसार में तो बड़ राजा भेला, लेकिन हमरा सनक राजा नहीं भेल तक, जिनका मरे काल में एतेक महात्मा सब दर्शन दऽ रहल छथिन। अब मोहि बा भरोस हनुमंता, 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 बिनु हरि कृपा मिलई नहीं संता, हरि कृपा मिलहि नहीं संता, पुण्य पुंज बिनु मिलहि न संता, पुण्य पुंज बिनु मिलहि न संता, सत्संगति संस्कृति कर अंता, संगति संस्कृति कर अंता, संत दरस जिमि पातक टरई, संत दरस जिमि पातक टरई, शरदा तप जिमि शशि अपहरई, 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 संत दरस जिमि पातक टरई, संत दरस जिमि पातक टरई, ओ पातक टरई, पातक टरई, पातक टरई। बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। संत के दर्शन भेला से की होइ छै? भगत के, वैष्णव जन के, भगवान के भक्त के दर्शन केला से जीवन में की लाभ होइ छै लोक के? गोस्वामी बाबा कहै छथिन संत दरस जिमी पातक टरई। छोट मोट पाप ने, महापाप जे जरिया के एकदम करकरा के भऽ गेल छै, पातक पाप, पातक उपपातक उपोपपातक, एहन जे पाप, ओ पाप नाश भऽ जाइ छै केना? तऽ महात्मा के केवल दर्शन मात्र से, भाव श्रद्धा से प्रणाम कऽ लियौ, ओ पाप नष्ट भऽ जायत। केना? जेना शरद पूर्णिमा में जखन चंद्रमा प्रकट होइ छथिन तऽ शरदा तब जिमि शशि अपहरई। दिन में गर्मी रहै छै एखन, दिन में गर्मी रहै छै ने, गर्मी तऽ कमाल छै एखन। और राति में जखन चंद्रमा के प्रभाव होइ छै तऽ राति में ठंडा लगै छै लोक। ओना एहि बेर हम 15 दिन पहिले छी, छठि तठि जे कोनो कार्यक्रम छी 15 दिन पूर्व भऽ रहल है, ताहि दुआरे कनि गर्मी छै। 15 दिन का बाद फेर देखबै अगहन अबैत अबैत बढ़िया कड़कड़ा के ठंडा एतै, तो घनघोर ठंडा आबि रहल छै। प्रेम से कहियौ राधे राधे। राधे राधे। आ तूफान सेहो आबि रहल छै। तैं प्रेम से राधे राधे करैत रहियौ, खूब सब ठीक भऽ जेतै। तऽ संत दरस जिमि पातक टरै। जेना चंद्रमा गर्मी के सोखि लै छथिन, तहिना महात्मा पाप के हरण कऽ लै छथिन। पुण्य पुंज बिनु मिलहिन संता। जखन पुण्य के पुंज एकत्रित होइ छै तखने महात्मा के दर्शन होइ छै। संपूर्ण विश्व के महात्मा से भेलखिन है अत्रिर्वशिष्ठश्च वनः शरद्वान अरिष्टनेमिर्भृगुरङ्गिराश्च पराशरो गादिसुतोऽथ राम। बड़का बड़का महात्मा सब, अत्रि जी, च्यवन जी, भारद्वाज जी, वशिष्ठ जी, पराशर जी, अगस्त जी, नारद जी, एहन एहन महात्मा से भेलखिन। अन्ये च देवर्षि ब्रह्मर्षि वर्या राजर्षि वर्या अरुणादयश्च। देवर्षि, सप्तर्षि, राजर्षि, महर्षि, एहन एहन महात्मा सब एलखिन। सबके प्रणाम करै छथि, सबके स्वागत केलखिन। सबसे एकेटा सब जे कहै छथिन मांगू आशीर्वाद की लेब, तऽ हमरा संसारमे सबसँ प्रेम हुए, ककरोसँ दुश्मनी नहि हुए, और खास कऽ के मैत्र्यस्तु सर्वत्र नमो द्विजेभ्य, सपनोमे कोनो ब्राह्मण के प्रति अनादर के भाव नहि हुए हमरा। ई हम अहाँके एहि दुआरे कहि रहल छी, शास्त्र के वचन छै वैष्णवम निंदते वेद शास्त्राणि वैष्णवम ब्राह्मणम तथा। निंदते वेद शास्त्राणि, जे वेद के निंदा करै छै, शास्त्र के निंदा करै छै, वैष्णव जन के, भगवती के भक्त चाहे महादेव के भक्त, जे कोनो भक्त छथिन भगवान के या कोनो भी शास्त्र छथिन दुनिया में, आगे एक पन्ना लिखल है निंदा करे के हम तो निंदा कऽ देलियै। बहुत गोटे राजनीति के चक्कर में कह दै छै कपोल कल्पित है, ई कल्पना छै तऽ अहूँ बना दैतियै ने, बना दियौ ने कनि। तोरा सबके धर्म में क्या नहीं छो, मोटका मोटका किताब देखा ना कनि, सामर्थ्य छो तऽ कनि लिख के देखा। ई सामर्थ्य क्या आखिर सनातनी धर्म के महात्मा सबके भेलनि जे 18-18 हजार श्लोक लिख देलखिन। सामर्थ्य है तऽ 1000 श्लोक लिखा के देखो ने कनि। कमेंट करे के हम तऽ लिख दै छी, कमेंट नेता सब कऽ देलक काल्पनिक है, ऐसा है वैसा है, फलाने जगह से आया है, चोरी किया गया है। तू चोर के कह देखा ना कनि, सामर्थ्य छौ तोरा तऽ कनि कऽ के देखी कनि। आखिर की कारण छै महाराज रामे जी के चरित्र पर में सैकड़ों रामायण केना बनि गेलै से हमरा कहू? चोरा के कपोल कल्पित। क्या इतिहास में ओकर साक्षी नहीं छै? इतिहास भूखंड में ओकर साक्षी नहीं छै? यौ धरती पर में ओकर अवशेष छै कि नहीं से हमरा कहू? अयोध्या छै कि नहीं, मथुरा छै कि नहीं, वृंदावन छै कि नहीं? भाई तोरो मुगल शासन काल 700 वर्ष चलू, क्या ने बदल दिलियै अयोध्या मथुरा माया काशी कांची अवंतिका के? बदल के देखती ने कनी। अंग्रेज के शासन काल रहले ने 200 वर्ष, सामर्थ्य रहते तो कनी बदल के दिखा देते। क्या ने बदल दिल की महाराज? सूर्य चंद्रमो के बदल देते की, गंगा और जमुनो के बदल देतन की, हिमालय के बदल देतन की? सनातन धर्म के बदले के सामर्थ्य संसार में ककरो नहीं छै। लोग कहत सनातन धर्म खतरे में, सनातन धर्म खतरा में नहीं छै, हम हाँ खतरा में छी। सनातन धर्म की छथिन से सुनियो। मूलम ही विष्णुर्देवानाम यत्र धर्म सनातन। मूलम ही विष्णुर्देवानाम, समस्त देवता के जड़ छथिन भगवान, और जतऽ भगवान छथिन ओतै सनातन धर्म छै। तस्य च ब्रह्म गो विप्राह तपोह यज्ञाह सदक्षिणा। ओ सनातन धर्म के जड़ के छथिन? कहलखिन ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र चारू वर्ण में जे सनातन के प्रेमी छथि ओ सनातन के जड़ छिया। और ओकर मूल झंडा लऽ कऽ ब्राह्मण घुमि रहल छथिन। गौ माता, यज्ञ, दक्षिणा महारानी, तपस्या, व्रत, यह सनातन धर्म छी महाराज। सनातन धर्म का आस्था देखबा के तो उगैत सूरज के दर्शन करू। भगवा ध्वज लऽ के उगै छथिन सूरज भगवान झंडा फहराबै ले, और अस्त काल में सेहो। आइ छठि पर्व विश्वव्यापी किया भऽ गेलै एतेक? ई केवल बिहार के ई पावन नहीं रहि गेलै आब, ई संपूर्ण विश्व के त्योहार भऽ गेलै महाराज। और संपूर्ण विश्व में जतऽ कतौ सनातन धर्मावलंबी छथि ओ सब एकरा मना रहल छै। सनातन धर्म जै सर्वोपरि छै, ताहि दुआरे जाके देखियौ विदेशो में हरिनाम संकीर्तन भऽ रहल छै। विदेश में व्यक्ति धोती पहिरे छथि, कुर्ता पहिरे छथि, साड़ी पहिरे छथि, भले अपना एहिठमा जींस पेंट पहिर के घुमे लोग, भले तुका my का आंचर नहीं रहो, अपना बच्चा के दी रौद लगते तऽ आंचर कना देते, लेकिन विदेशी महिला सबके जाके देखियौ तऽ साड़ी केना पहिरल जाइ छै से तुका लोक आब सिखेतै कनि दिनका बाद, साड़ी एना के पहिर। एतुका लोग तऽ जींस पेंट के चमक दमक में घूमि रहल है, लेकिन विदेश के व्यक्ति सब भारतीय संस्कृति के फॉलो कर रहल छै। ओबामा कहलखिन जे हम गीता पुस्तक जेबीए में रखै छी। एपीजे अब्दुल कलाम प्रत्येक दिन गीता पढ़ै छलथि, भगवान के चरणामृत प्रसाद ग्रहण करै छलथि, और हुनकर जखन मौतो भेल रहनि, संजोग से ओ दिन गीता के स्पीचे रहे जे दिन हुनकर मृत्यु भेल रहनि। ई देश ओ देश छी महाराज जतऽ मुसलमानो जे छै रसखान होइ छथिन, मुसलमानो रहीम होइ छथिन, मुसलमान काला खान होइ छथिन, और जिनका लेल भगवान के मंदिर में दर्शन के लेल अलग से एकटा गेट के निर्माण कऽ देल जाइ छै बाके बिहारी जी के लेल। यही रास्ता बाटे काला खान जेतै। रसखान सनक मुसलमान एहि देश में भेलखिन है जे भगवान के भक्ति केलखिन है, भगवान श्याम सुंदर के, और कहै छथिन ताही अहीर की छोहरिया छछिया भरी छाछ पे नाच नचावे। धन्य ओ ग्वालिन जिनकर मटकूरी में पोड़ल दही के लेल अखिल ब्रह्मांड के स्वामी श्याम सुंदर कन्हैया ललचाई छै। ग्वालिन कनि दही खुआ दिया ने, कनि माखन खुआ दिअ ने। शेष महेश सुरेश गणेश दिनेश हो जाहि निरंतर ध्यावे, नारद से सुख व्यास रटे पचिहारी तो पुनि पार न पावे। ताहि अहीर की छोहरिया छछिया छाछ, छाछी मटकुरी अपना लोग कहै छै ने। भगवान पूरा दुनिया के स्वामी छथिन, लेकिन ओ ग्वालिन के दही और माखन के लेल भगवान व्याकुल रहै छै। इएह छै सनातन धर्म के महाराज महत्ता, गुणवत्ता। और सनातन धर्म के झंडा क्यों झुका देते एतेक सामर्थ्य दुनिया में। मारीच कहै छथिन रावण से, राम एस ही धर्म से तू ना, एस धर्म सनातन। वाल्मीकि रामायण। हे रावण, ओ राम सामान्य नहीं छिया, ओ सनातन धर्म छिया। जखन हिरण कश्यप सनक आदतायु बुते सनातन धर्म नहीं झुकले हो, नष्ट नहीं भेलै, रावण बुते नष्ट नहीं भेलै जे त्रिलोकी के अपना मुट्ठी में रखने रहे, कंस शिशुपाल बुते नहीं भेलै, तऽ ई महाराज ई लंगिया मिरचाई सब बुते की हेतै से कहू तऽ ई चुटपुटिया फटक्का आइ काल्हि नहि होइ छै एखन अहाँके की कहै छै ओकरा, चॉकलेटिया बम। ई चॉकलेटिया बम सब जे कूदि रहल छै, एकरा सबसँ की होयवला छै से कहू। जावे तक शरीर में प्राण रहते महाराज आस्तिक सनातन धर्म के व्यक्ति के, तावे तक सनातन धर्म पर आँच आबि जेतै। यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्, तदात्मानं सृजाम्यहम्। भगवान कहै छथिन जखन जखन धर्म हानि और अधर्म के वृद्धि होइ छै तखन तखन हम आबै छी। जरूरी नहि छै शंखे चक्र लऽ कऽ भगवान एथिन। तब तब धरि प्रभु विविध शरीरा, अनेक रूप धारण कऽ कऽ अबै छथिन। बस के राजा के रूप बना के आबि जाइत, गुरु के रूप बना के आबि जाइत, महात्मा के रूप धारण कऽ के आबि जाइत, एक से क्रांतिकारी के रूप धारण कऽ के आबि जाइत। राधे बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की। तो भगवान जखन साक्षात छथिन एहि समाज के रक्षा करे के लेल तैयार, तखन डरेबाक की छै? सोच चिंता तऽ ओकरा करबाक चाही जकरा तिलक, जकरा टीक, जकरा जनौ, संध्या वंदन, गायत्री से नफरत भऽ गेल छै। चिंता तऽ ओकरा से करबाक चाही। हाँ, चिंता ओकरा थोड़े करबाक छै जकरा सनातन धर्म के मान बिंदु से प्रेम छै। प्रेम से कहियो राधे राधे। राजा परीक्षित जी सबके स्वागत केलखिन हैं। वह काल में सुखदेव भगवान का आगमन भऽ गेलनि सभा के बीच में। तत्रा भवद भगवान व्यास पुत्रो, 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 भगवान व्यास पुत्रो, व्यास पुत्रो, यदृच्छया कमटमाणोऽनपेक्षः दीक्षया भगवानपेक्ष अलक्ष्यलिङ्गो निजलाभतुष्टो अलक्ष्यलिङ्गो निजलाभतुष्टो वृत्तश्च बालेरवधूतवेषः वृत्तश्च अवधूतवेषः तेहि अवसर सुखदेव मुनीश्वर, तेहि अवसर सुखदेव मुनीश्वर आए परम विरक्त दिगंबर, आए परम विरक्त दिगंबर, आए परम विरक्त दिगंबर, आए परम विरक्त दिगंबर, विरक्त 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 दिगंबर। तत्रा भवद भगवान व्यास पुत्रो। वह काल में सुखदेव भगवान का प्राकट्य भऽ गेलनि। बोलिए प्रेम से सुखदेव भगवान की। जय हो। सुखदेव जी महाराज का आगमन भेलनि, सुंदर आसन देल गेलनि, स्वागत केलखिन। 16 वर्षक अवस्था, भागवत पूरा कंठस्थ छनि सुखदेव जी के। एक डेग एकटा श्लोक, एक डेग एकटा श्लोक, ओ पाठ करिते रहै छथिन हरदम 24 घंटा। भागवत भगवान के श्लोक के पाठ करैत एकटा कॉपीन पहिरने छथि और नमहर नमहर घुंघरल घुंघरल केश, डाँर तक विकीर्ण केशम, घुंघरल घुंघरल, जटाजूट नहीं छनि, घुंघरल घुंघरल केश छनि। श्यामम सदा पीच बयोंग लक्ष्म्या, हुनकर सुंदरता केहन छनि तऽ श्याम बदन, श्यामल स्वरूप छनि, मानू लक्ष्मियों जी के चित्त के चोरबै वाला छै। तो एहन सुंदर छथिन सुखदेव भगवान। जखन सभा में एलखिन तुम्हारा सब ठार भऽ के सुखदेव भगवान के प्रणाम केलखिन है, सुंदर महा आसन देलखिन है, महासनोसो विवेश पूजित। परीक्षित जी महाराज चरण प्रक्षालन कऽ के स्वागत केलखिन है, प्रणाम बंदन पूजन दर्शन स्पर्श इत्यादि केलखिन है और कहै छथिन हमर अहो भाग्य। सुखदेव भगवान जखन बैस गेलखिन तखन महाराज हुनका से प्रश्न करै छथिन परीक्षित जी महाराज, अतः पृच्छामि संसिद्धिम योगिनाम परमं गुरुम पुरुषस्य यत कार्यम म्रियमाणस्य सर्वथा। प्रेम से कहियो वृंदावन बिहारी लाल की जय। कनी बेर जोर से कहियो, अगल बगल में सुतल लोग सबके नींद टूट जाए। वृंदावन बिहारी लाल की जय हो। छठक टाइम छै, हम बुझै छियै सब थाकल छै, आ ताहि पर से हमसब जबरदस्ती कथा सुना रहल छियै। हँ, सहल सेहो, फेर ओहो टेंशन, भोर में पानिओ में ठाढ़ हेबऽ पड़त। नींद स्वाभाविक छै, ताहि दुआरे अहाँ सबके जगा दै छी। प्रेम से कहियो वृंदावन बिहारी लाल की जय। तो सुखदेव भगवान से प्रश्न केलखिन ई परीक्षित जी महाराज जे एहि जगत में जकर मौत निश्चित छै, अतः पृच्छामि संसिद्धिम योगिनाम परमम गुरुम, जिसकी मृत्यु निश्चित है उसका कल्याण कैसे होगा, उसको क्या करना चाहिए? जीव मात्र के कल्याण केना हेतै, किनकर शरण में गेला से हेतै, किनकर भजन केला से, किनकर नाम जप केला से, किनकर कीर्तन केला से, किनकर पूजन केला से, अरे की सुनला से कल्याण हेतै से हमरा कहू, और की त्याग केला से कल्याण हेतै से कहू। 7टा प्रश्न केलखिन है परीक्षित जी महाराज। सुखदेव भगवान कहै छथिन परीक्षित, एते हड़बड़ायल के चीज से हमरा कहू, कियाकि हम तऽ ठीक से बैसबो नहि केलहुँ, अहाँके देखै छी प्रश्न पर प्रश्न एकदम। कहलखिन सरकार हमरा बुझल है आसनक महात्मा गृहस्थ के एहिठमा 24 मिनट से बेसी नहि टिकै छी अहाँ। सुखदेव जी के प्रतिज्ञा रहै, ओहिसँ बेसी टाइम नहि दै छलखिन हँ। न लक्ष्यते ह्यवस्थान मपी गो दोहणम क्वचित। एकटा गाय के दुहे में जते काल समय लगै छै, जर्सी के गप नहि कऽ रहल छी, जिनकर नाम वेद लक्षणा देसी गौ माता छियै। देसी गौ माता के लक्षण की छै? हुनका कन्हा पर कन्होल हेतै, एहि तरह आकृति रहै छै, और पूछ लग में जाके सूर्य केतु नाड़ी जे रहै छै महाराज, तऽ एना के उठान भऽ जाइ छै, एना के रहते पाछू में उठल और आगू में एते तुम्हा जगह कन्हौल कन्हा लग में ककुद नाम छी ओकर, एना रहत। ई दूटा चिन्ह छियै देसी गाय के लक्षण ई छै। आ जर्सी गाय के ओ अहाँके तख्ता जकाँ सपाट, आदि से अंत तक कतौ किछु नहि पीठ पर। जर्सी गाय के पीठ पर अहाँ हाथ देबै ओकरा कंपन नहि हेतै, जे कंपन देसी गाय के देह पर होइ छै, अहाँ हाथ दियौ ओ कंपायमान भऽ जाइ छै। सूर्य केतु नारी और ओतबी नहि, देसी गाय के गौमूत्र में सोना के मात्रा छै, स्वर्ण पायल जाइ छै अहाँके। ओ जखन अहाँ गिलास में रखबै तऽ ओकर देखबै अहाँ, लागत जेना सोना के पिघला के केओ गिलास में राखि देलकै, एहन लगैत रहै छै। ताहि दुआरे गौमूत्र के संसार के महान औषधि में गिनती कयल जाइ छै। संसार के कोनो एहन रोग नहि हेतै जे गौमूत्र से ठीक नहि भऽ सकै। गाय के गोबर में स्वयं साक्षात महालक्ष्मी जी वास करै छथिन, तैं अपना एहिठमा कोनो भी धार्मिक कृत्य बिना गाय गोबर से निपने नहि भऽ सकैया। गाय गोबर के प्रधानता छै। बियाहो काल में विधो के लेल तऽ बर के जरूर गाय गोबर छुबैये पड़ै छै, कनि दुल्हा कनि निपियो, कनि एतऽ हवन हेतै। कनियो यद्यपि बर छथिन एलखिन एकदम अचकन मचकन देने, अब हुनका से जे गोबर छुआयब तऽ बढ़िया ने, तऽ अपन पहिले से रहै छै, लेकिन तैयो विध पूरा करऽ पड़ै छै हुनका। गाय गोबर बिना कोनो काज नहि भऽ सकैए। तऽ गौ माता के दुहै में देसी वेद लक्षणा गौ माता के दुहै में 24 मिनट से बेसी नहि लागि सकैए। तऽ एक घड़ी टिकै छलखिन ई। परीक्षित जी कहलखिन सरकार अहाँ तऽ जहन चलिए जेबै हमर फेर उद्धार केना हेतै? कहलखिन हे परीक्षित अहाँ धन्य छी, एहि जगत में आइ तक केओ एहन प्रश्न केनहिए नहि रहथिन। वरियाणे से ते प्रश्न कृतो लोकहितम नृपः आत्मविद सम्मतः पुंसाम श्रोतव्यादिषु यः परः श्रोतव्यादिषु यः परः। हे राजन, अहाँके जे प्रश्न है वो संपूर्ण जगत के कल्याण करे वाला है। यहाँ के व्यक्तिगत प्रश्न नहीं है। यहाँ के पर्सनल रहता है तो अहाँके उत्तर नहीं देता हूँ, लेकिन अहाँ संपूर्ण जगत के लेल अहाँ प्रश्न केलहुँ, ताहि दुआरे अहाँके हम उत्तर दै छी। हे राजन, एहि जगत में मौत सभक निश्चित छै। दिन राति हम मौत मौत के मुंह में जा रहल छी। एक एक दिन एक एक दिन मरि रहल छी। काल्हि मरि गेलहुँ, आइयो मरै लए तैयारे छी, राति भेल जा रहल छै। अजुका जे औरदा है से तऽ खत्म भऽ गेल, ई तऽ वापस नहि एतै महाराज। लेकिन हम सुतल छी। केना सुतल छी? मोह निशा सब सोवनी हारा, मोह निशा सब सोवन हारा, मोह निशा सब सोवन हारा, मोह निशा सब सोवन हारा, देखहि सपन अनेक प्रकारा, देखहि सपन। ऐसा होता तो ऐसा करते, ऐसा होता तो ऐसा करते, ऐसा दिन आएगा तो ऐसा करेंगे, उसके पहले हम ही चले जाएंगे। मोह सोवन हारा, मोह निशा देखहि सपन अनेक प्रकारा, देखहि सपन अनेक प्रकारा, मोह निशा सब सोवनी हारा, मोह निशा सब सोवन हारा, देखहि सपन अनेक प्रकारा, देखहि सपन अनेक प्रकारा, मोह निशा सब सोवनी हारा, मोह निशा मोह रूपी रात्रि में देखहि सपन अनेक प्रकारा। देखहि सपन अनेक प्रकारा। जाहिसँ किछु नहि होयवला छै, जे भविष्य काल में घटना होयवला छै, तकरा वर्तमान में सोचि सोचि कऽ हम समय के बर्बाद कऽ रहल छी, जाहिसँ कोनो होना जोना नहि छै। एहि देश के संस्कृति एखन एहन भऽ गेल छै महाराज, एतऽ मास्टर के दरमाहा टाइम पर नहि भेटै छै, लेकिन मारते बैट से बॉल पर में तो ओकरा 10 लाख रुपया भेट जेतै। एहि देश के बच्चा केना सुधरतै से हमरा कहू। जतऽ फिल्मी स्टार सबके करोड़ करोड़ रुपया भेट जाइ छै महाराज, और एतऽ सिपाही के टाइम पर में दरमाहा नहि, शिक्षक के समय पर दरमाहा नहि, समय पर में अहाँके टेंडर पास नहि, पुल बनि रहल है, बनि रहल है, कते लोग मरि जाइ छै, ओ पुल ओहिना लटकल छै। स्कूल स्कूल के जाके देखियौ, स्कूल एकटा ईटा पर में स्कूल ठाढ़ भऽ जाइ छै। वएह होटल बनतै तऽ 5 स्टार होटल के लेल फीता काटे के लेल कोनो भी स्कूल के उद्घाटन में नेता आबै छथिन, एकटा एकटा 5 इंच पर में रहै छै ठाढ़, ओकरा केओ झाड़ू लगेनहार नहि। हमसब तऽ कनि दिन पहिले बिरहर में स्कूले में रही, स्कूलक गृह प्रवेश होइ छै, होटल के गृह प्रवेश हेतै। एहि देश के कल्याण केना हेतै से हमरा कहू। हीरो के भगवान बना के हीरो हीरोइन के फोटो रहै छै घरे घरे सटने। हाँ, जय प्रियंका महारानी, जय अनुष्का महारानी, अगरबत्ती देखा रहल, जय अमिताभ बच्चन, जय सलमान खान। और एतुका वशिष्ठ जी महाराज, कालिदास जी, भारवी, भास, माघ, तुलसीदास जी, कबीरदास जी, रैदास जी, हिनका चिन्हे वाला बच्चा धिया पुता के नहीं पता छै। रामचरितमानस के निर्माण केने छथि, हनुमान चालीसा कथा पता नहीं छै लोक के। हम सिखाइए तो भए रहल छी। बड़का मोबाइल दऽ दै छी जन्मैत देरी, बौआ ले बोलो, जन्मैत देरी हाथ में पहिले ललचटनी देल जाइ छलै, आब मोबाइल देल जाइ छै। ओ केना सीखतै से कहू? एहि समाजके कल्याण केना हेतै? शिक्षा और शिक्षक पर खर्च नहि छै, एजुकेशन पर खर्च नहि, मेडिसिन पर खर्च नहि, आ खर्च कथी पर हेतै? फिल्म पर मे, होटल पर मे, वेश्यावृत्ति पर मे और क्रिकेट पर। देखियौ, लाखक लाख, करोड़क करोड़ खर्च भऽ रहल छै, लोक ताली मारि रहल है। तऽ समाज कल्याण केना हेतै? प्राचीन कालमे समाजके सर्वोच्च नागरिक कहल जाइ छलै ने गुरुके, शिक्षकके, कियाकि देशके निर्माण शिक्षा और शिक्षक से होइ छै। हे राजन, अहाँके प्रश्न उत्तम है, लेकिन अब समस्या ई छै जे दुनियामे जे अहाँ प्रश्न हमरा से पुछलहुँ, ओकरा सुनत के? ओकर उत्तर के सुनत? अगर सुनत तो ओकरा आचरण में, अनुकरण में के आनत? श्रोतव्यादीनि राजेंद्र नृणाम संति सहस्रशः। सब मोह के रात्रि में सूतल छी, नाना तरहक सपना देख रहल छी, लेकिन किनको अपन चिंता नहीं छी। अहन्य हनि भूतानि गच्छन्ति यमालयम शेषास्थावरमिच्छन्ति कुतः आश्चर्य किम आश्चर्य मतः परम। यक्ष पुछलखिन युधिष्ठिर जी से, संसार के सबसे पैघ आश्चर्य की? यक्ष कहलखिन, सरकार, दुनिया के सबसे नमहर आश्चर्य ई छै जे दिन राति लोग मरि मरि के जमराज लग में जा रहल छै। दिन राति लोग मरि रहल छै और जाके हाजिरी लगा रहल छथि जमराज लग में। तऽ जे मरला से तऽ मरला, आ जे बचि गेल ओ कहै छै, हम तऽ अमृत पी के आयल छी, हम थोड़े मरबै, हम अहाँ तऽ भोज खा के एंजॉय कऽ रहल छी। जे मृत्यु के देख के लोक के चिंता करबाक चाही, भयभीत हेबाक चाही, लेकिन मृत्यु के हम एंजॉय मनाबै छी। रसगुल्ला हेबाक टा चाही बढ़िया वाला, आ लालमोहन तऽ देबे करिय, पचमेर भऽ जायत और बढ़िया, कनि सकरौड़ी जे दऽ देतक एक आध सा दिन और बढ़िया। जतऽ टेंशन हेबाक चाही लोकके जे हमर समाजके एकटा प्रतिष्ठित व्यक्ति चलि गेला, हमरो सबके जाय पड़त, हम कहाँ भजन कऽ रहल छी, हम कहाँ धर्म कऽ रहल छी? कनेके लेल एक दिन खूब बफार काटि लेलहुँ आ रसगुल्ला लालमोहन दिन सब बफार समाप्त भऽ जाइ छै। कनि उजरा वाला दहक, कनि दूटा कनि करिका नहि छ दहक कनि। तऽ कहलखिन, नहि, दुनिया केना सुधरतै से हमरा कहू। कहलखिन, दुनिया तऽ लागल छै राग रंग मे। निद्रया ह्रियते नक्तम व्यवायेन च बावयः देवाचार्थे हया राजन कुटुम्ब भरणेन वा। हमर सबके समय जे है विभिन्न भैया, समय केना हमर सबके बर्बाद होइ छै? 24 घंटामे हम अहाँ की करै छी, अवलोकन करियौ। कहियो डायरी लऽ कऽ, कॉपी पेन रखियौ और अवलोकन करियौ, प्रातः काल से लऽ कऽ रात्रिमे सुते काल तक हम की सब केलहुँ। एक सप्ताह लिख कऽ देखियौ। लिखलासँ कोनो खराबी तऽ नहि हेतै, लिखबै तऽ नीके हेतै, हैंड राइटिंग और बढ़िया हेतै, लिखे के अभ्यास हेतै। कियाकि लोग एहिका कलयुग के समय में लिखनाइ लोग छोड़ि देलकै। कॉपी पेन के छोड़ि के लोग सबटा मोबाइले से काज भऽ जाइ छै। लोकके लिखनाइ के जनैया? आ तखन जहन परीक्षा हेतै तऽ कहत कि हाथमे ठेला भऽ गेल, कियाकि लोग लिखनाइ छोड़ि देलकै। तऽ कहलखिन, महाराज, ई 24 घंटा जे भगवान हमरा अहाँके देलथि हेँ, एहि 24 घंटामे की करै छी? तऽ कहलखिन, रातिमे खूब सुतै छी। निद्रया ह्रियते नक्तम व्यवायन च बाबयः। आ नहि नहि नींद नहि भेल तऽ लोक सने गप कऽ के अपन समयके पास केलहुँ। नींद नहि भऽ रहल अइ तऽ जकरा अपना नहि नींद भेल से दोसरो के नहि सुतऽ दै छै, फोन लगा देलक। नींद नहि होइत रहतै, फोन केलहुँ अहाँके, बारे बार अहाँके नींद नहि भेल तैं फोन कऽ देलहुँ, गपमे लागल छी। देवाचार थे हया राजन, आ दिन भरि बरद कुकुर जकाँ खटे में लागल छी, अर्थ के उपार्जन करे में दिन पूरा दिन। ओहिसँ अगर समय बचल जे कहियो एको दिन मंदिर जायब कि पूजा पाठ करब, तऽ ओहि दिन नाना तरहक कुटुम्ब वाला काज, परिवार वाला काज, कुटुम्ब के भरण पोषण, जकरा सबके रखने छियै परिवार में तकर मेंटेन, एहि चक्कर में व्यक्ति के समय पूरा 24 घंटा चलि जाइ छै। भजन के लेल समय कहाँ बचै छै? तऽ देखबै ताहि दुआरे नहेला बाद सबसँ बेसी देखियौ कपड़ा पहिरैमे हड़बड़ी नहि होइ छै, क्रीम लगबै कलामे हड़बड़ी नहि, केश पकड़ै कलामे हड़बड़ी नहि, सेंट लगबै कलामे हड़बड़ी नहि, सेविंग बनबै कलामे हड़बड़ी नहि, लेकिन जखन पूजा पाठके समय हेतै तऽ ओहि कलामे सबसँ बेसी हड़बड़ी रहतै। कपार पर दुर्मतिया बैसल छै, जल्दी जल्दी अगरबत्ती रसलहुँ, जल्दी जल्दी भगवानके नाम लेलहुँ, भगवानके कपार पर सिन्दूर लगेबाक रहत नाक पर लगा कऽ विदा भेलहुँ, अपनो माथा पर में सिन्दूर लगबे के साथ ही हड़बड़ी बियाह कनपट्टी सिन्दूर कऽ के विदा भेलहुँ, कियाकि सबसँ बेसी समय मन विचलित भऽ जाइ छै पूजा कालमे, पाठ कालमे, कियाकि दुनियादारीके टाइम देबऽ पड़तै। फेर दुनियाके लोग की कहत, टाइम पर नहि जायत, अबजस भऽ जायत। आ जे भगवान अहाँके जन्म देलथि मनुष्यके रूपमे, ओ यदि अहाँके अजस दऽ देता तखन एकर परवाह है? भगवानक परवाह ककरो नहि छै। तऽ देहापत्य कलत्रादि ख्वात्म सैनेषु सत्सपि तेषां प्रमत्तो निधनम पश्यन्नपि न पश्यति। तऽ लोग जैन बुझि के सबटा चीज बुझैत अनठेने छै, सब किछु बुझैत लोग गलती कऽ रहल छै। यदि लोग अनजान में गलती करो तऽ माफी होइ छै महाराज, तऽ जैन बुझि के लोग गलती जान बूझ नर करहि ढिठाई, जान बूझ नर करहि ढिठाई, बूझ नर करहि ढिठाई, ताको नरक लिखा है भाई, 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 जान बूझ नर करई ढिठाई, जान बूझ नर करई ढिठाई, नर करई ढि नर करई ढिठाई, जान बूझ नर करही ढिठाई, ताकू नरक लिखा है भाई। तो लोग जैन बुझ के पड़ल है। एहि कलयुग में जन्म ले वाला मनुष्य के भगवान 100 वर्षक सामान्य उर्दा 100 वर्षक 100 वर्षक कुंडली निर्माण कयल जाइ छै तऽ 100 वर्षक गणना होइ छै। मानि लिअ 100 वर्ष के लेल भगवान अहाँके समय देलथि तऽ 50 वर्ष सुति के बिता देलियै, कियाकि आधा राति रातिमे तऽ आधा हटेबै ने, आधा दिनमे, तऽ दिनमे नौकरी चाकरी, प्रभाते मलमूत्राभ्याम, बाथरूम स्नान, ब्रश, चाय के चौकरही, ताश के चौकरही, चौक पर घूमनाइ, कुटुम्ब परिवार के भेंट केनाइ, शॉपिंग मॉल गेनाइ, मीना बाजार गेनाइ, नाना तरहक जे कर्म छै से करैए पड़ै छै लोकके। तऽ आब सोचियौ जीवन तऽ इएहमे बीत जाइ छै। बचपन 5 साल के बचपन, बचपन 5 साल बचपन में चलि गेल, 20 वर्ष कम से कम पढ़े में लगै छै, ओहिमे चलि गेल। विवाह दान भेल, सासुर के आनंद में 5 वर्ष व्यतीत केलहुँ, धिया पुता भेल, आब ओकरा पाछू लागि गेलहुँ। तऽ जीवन में तऽ दोसरे के पाछू हम लागल छी। कहियो सोचै छी जे हमरा भगवान ई मानव शरीर देलथि हँ, हमरा एकर हिसाब देबऽ पड़त, एकर पाछू ककरो चिंता नहि छै। तऽ कबीर बाबा के बड़ा सुंदर भाव छनि। कबीर बाबा कहै छथिन भजन करबै अहाँ कहिया से हमरा कहू। तस्माद भारत सर्वात्मा भगवान ईश्वर हरि। भगवान ई नहि कहै छथिन अहाँ कुटुम्ब परिवार के छोड़ि दियौ, अहाँ बाथरूम नहि जाउ, अहाँ स्नान नहि करू, ब्रश नहि करू, कुटुम्ब लगमे नहि जाउ। भगवान ई कहि रहल छथिन जे सब काज करैत अहाँ भजन करैत रहू भाई, सब काज करैत भजन करू, लेकिन जन्म तेरा बातों ही बीत गयो, बातों ही बीत गयो। हाँ देखियो गप करे में लोग कतेक आनंद अबै छै। वएह जे कहि देबै 2 घंटा कीर्तन करू, डाँर चटाइए हमरा आइ नहि हैत गेल, कनि हम एकटा सुइया लऽ लै छी, कनि पीठक दर्द ठीक भऽ जायत, हम परसू चलब। हँ ककरो टांग टटाइ छै, ककरो डाँट टटाइ छै, ककरो किछु कनकनाइ छै, भजने कलामे सब बीमारी आबि जाइ छै। कथामे बैसबै अहाँके नींद लागि जायत। और यहाँ जतऽ श्रीदेवी जी आयल रहथिन, मजाल छै जे ककरो आँखि पर नींद आबि जाए। बिजली रानी के बजा के देखियौ अहाँ, प्रेम से कहियौ राधे राधे। राधे राधे। बिजली रानी के नाम सुनै छियै ने? पहिले बिजली रानी अबै छलखिन। हाँ क्या बात है, ओहि कला में किया ने नींद होइ छै महाराज, किया? रामचरित मानसमे देलखिन ने, जखने विषय वस्तु अबै छै महाराज, ई देवता सब जे छथिन ओ चाहै छथिन जे एकर कल्याण नहि हो, तो ओ एक एकटा गेट के खोलि दै छथिन। इंद्री द्वार झरो खाना ना, बैठे जह तह सुर धरी थाना। इंद्री द्वार झरोखा नाना, आँखि के वएह चीज नीक लगतै, कान के वएह चीज। जतेक निंदा सुनै में नीक लगै छै ततेक कथा सुनै में नीक लगै छै। किनका नीक लगतनि जे जन्म जन्मांतर से वएह में लागल छथि, तिनका सबके नहि नीक लगतै। तो जन्म तेरा बातों ही बीत गयो रे, तूने कब हो न कृष्ण कहो। जन्म तेरा तो ही बीत गयो रे, तूने कब न कृष्ण कहो। जन्म तेरा बातों ही बीत गयो रे, तूने कब हो न कृष्ण कहो। जन्म तेरा बातों ही बीत, हरि बोल। रे तूने कब न कृष्ण कहो। राधे। पांच बरस का भोला भाला, पांच बरस बरस का भोला भाला, पांच बरस, पांच बरस, पांच बरस का भोला भाला, पांच बरस का भोला भाला, अब तो 20 भयो, अब तो 20 भयो, मकर 25 माया कारण, मकर 25 25 वर्ष की अवस्था, देश विदेश गयो रे, तूने कबहु न कृष्ण कहो। जन्म तेरा बातों ही बीत गयो रे, तूने कब हो 5 बरस के अवस्था रहे तो 5 वर्ष तो बचपन में बीत गए। लोग कहै छै बच्चा छै, छोड़ दे एकरा। 20 बरस भेल तऽ नहि ने, एखन हमर पढ़ै के समय है। एजुकेशन is must. हमारा लेल पढ़ाई सबसे पैघ है। छात्राणाम अध्ययनम तब। 25 साल के भेल तऽ कंपटीशन में लागल छी, लेकिन तैयो भगवान के भजन नहीं कयल भेल। अब आगू बढ़ू। 30 बरस अब मति उपजी, 30 बरस की दुर्मतिया अब मति उपजी, 30 बरस, 30 बरस, 30 बरस की अपमति उपजी, 30 बरस की अपमति उपजी, लोभ बढ़े नित नयो, लोभ बढ़ो नित नयो, माया जोड़ी तूने लाख करोरी, माया जोड़ी तूने लाख करो, अजहु न तृप्ति भयो रे, तूने कबहु न कृष्ण कहो। जन्म तेरा बातों ही बीत गयो रे, तूने कबहु न कृष्ण कहो। 30 बरस के अवस्था, नौकरी, नाना तरह आशा, नाना तरह महत्वाकांक्षा, मनोरथ, ओकर पूर्ति करे में दिन राति लागल रहै छी। लोभ बढ़ैत रहैए। लोभ बढ़े नित नयो, माया जोड़ी तूने लाख करोड़ी। करोड़ो भगवान दऽ दै छथिन, लेकिन तैयो संतोष नहि होइ छै, भगवानके नाम नहि लेल होइ छै। तखन अंतिम अवस्था आबै छै बुढ़ारी अवस्था। और जे बचपन में नहीं केलकै भजन, जवानी में नहीं केलकै, प्रौढ़ अवस्था में नहीं केलकै, तकरा बुढ़ारी अवस्था में कैल हेतै भजन? वृद्ध भयो, वृद्ध भयो तन आलस उपजी, वृद्ध भयो आलस उपजी, वृद्ध भयो आलस उपजी, कफ पित्त कंठ रह्यो, कफ पित्त कंठ रह्यो, नाना तरहक बीमारी, बीपी बढ़ि गेलै, शुगर बढ़ि गेलै, हार्ट कमजोर भऽ गेलै, सर्वाइकल के प्रॉब्लम भऽ गेलै, यूरिक एसिड बढ़ि गेलै, एसिडिटी बढ़ि गेलै। बुढ़ारी अवस्था में ई सबके होइ छै। एहि शरीर में जहन जवानी में ई भऽ रहल छै तऽ बुढ़ारी में केना नहि हेतै? आ ताहि पर से माया और बढ़ि जाइ छै। रिटायरमेंट भेलाके बाद और माया बढ़ि जाइ छै। सरकार रिटायर कऽ दै छै, अहाँ निश्चिंत भऽ के जाउ, भजन करू, लेकिन और काज ड्यूटी बढ़ि जाइ छै अहाँके। हँ, प्रेम से कहियौ राधे राधे। राधे राधे। आब ओहि काजमे संसारक काज की छै? अब जे बेटा पुतोह अहाँके छथि, धिया पुताके नहि रखबै से है, घरक काज नहि कऽ देबै से है। हमर बुढ़िया भरि दिन रहै छै घूमैत, एकोटा काज नहि कऽ दे। हमर बाबूके भरि दिन खाली चाय पर चाय दैत रहै छथिन, आ किया एको रत्ती ध्यान देथिन? धान काटि कऽ लऽ कऽ चलि गेलै। आ देखियौ, शासन चालू भऽ जाइ छै। तऽ वृद्ध भयो तन आलस उपजी, शरीरमे आलस्यता स्वाभाविक छै। सर्दी बुखार, कंठ में कफ हरदम रहै छै घेरने में, राम राम कतऽ से कयल हेतै महाराज? दांत टूटि जाइ छै सबटा, कानो गड़बड़ा जाइ छै सिस्टम। एकटा बूढ़ी के पुछलियनि की अहाँके हालचाल बढ़िया? तो कहले जे महाराज, अहाँ जे एना इशारा कऽ रहल छी, हमरा 10टा बेटा नहि, 5टा बेटा, 5टा बेटा तऽ छै हमरा, एना किया कहलियै अहाँ 10? हम कहलियै हम अहाँके पूछै छी ठीक छी? नहि यौ, 5टा छै, 10टा कतऽ से? हम कहलियै जाउ, बुढ़िया के लगे कानपुर के कनेक्शन गड़बड़ा गेल छै। तऽ वृद्ध भेला पर लोक के इएह गड़बड़ाइ छै। तऽ अहाँ आयल तऽ छी, लेकिन सुनि नहि रहल छी। एहनो एहनो सब छथिन अहाँके। भोरमे जे पुछबनि माताजी कथा सुनलियै? गेल तऽ रहियै, लेकिन बुझलियै कहा किछु? जा, कान गड़बड़, दांत गड़बड़, जात गड़बड़, आंत गड़बड़, हँ? भजन कहिया करबै से कहू? ओ तऽ मनोरथ पोसने छियै, फलाना काज भेल तखन कऽ लेबै। वृद्ध भयो तन आलस उपजी, कफ पित्त कंठ रह्यो, वृद्ध भयो तन आलस उपजी, वृद्ध भयो आलस उपजी, कफ पित्त कंठ रह्यो, कफ पित्त कंठ रह्यो, संगति का बहुरा कीनी रे तू संगत का बहुना कीनी रे तू। अखन बेहट से आयल छथि राजू भैया, विपिन भैया, ई सब अबैत रहै छथि सत्संग पर। मुख पर प्रशंसा नहि करै छै। जवानी में लोग सत्संग किया जाए भागवत कथा सुनै लोग तऽ ऑर्केस्ट्रा से फुर्सत नहि रहै छै, चौक चौराहा से नहि रहै छै। लेकिन हिनकर बाबा, हिनकर घर के परंपरा, हिनकर माताजी, ई सब सब सत्संग करे वाला छथिन, तैं ओ प्रभाव हिनका सब पर पड़ल छनि जे कथा सुनै के लेल पहुंच जाइ छथिन। जवानी में लोग जेते कथा सुनै ले ओते कुछ बढ़िया कनी काल फटक। दुर्गानंद बाबू देखियो, क्या बात! अगस्तारा लोग फोड़त तखन ढेर देखै छी चौके चौके चौराहा पर में एटम बम, मिसाइल बम, पनिया बम, फुलझड़ी बम। लोग कथा सुनै ले किया जाए? तो संगति कबहू न कीनी रे तूने, बिरथा जन्म लियो रे तूने, कबहू न क्रीस कहो रे तूने। कबहु न कृष्ण कहो। यह संसार यह दुनिया मतलब का लोभी, यह दुनिया मतलब का लोभी। ई दुनिया मतलबी छै, हमरो सबसँ प्रेम नहि करू, स्वार्थे बढ़ल छै सब, हमसब आओर बेसी स्वार्थ करै छियै, तैं मना करै छी हमरा सबसँ प्रेम नहि करू। लेकिन राजू भैया तऽ नहि बुझै छथिन बात के, ककरो बुझेबै। दुनिया स्वार्थ पर छै महाराज। संबंध जोड़बाक है तऽ संबंध जोड़बाक तऽ भगवान से जोड़ू, सत्संग से संबंध जोड़ लिअ, अहाँके जीवन कल्याण भऽ जायत। यह दुनिया यह दुनिया यह दुनिया मतलब का लोभी, यह दुनिया मतलब का लोभी। झूठा ठाठ रचो, झूठा ठाठ रचो, कहत कबीर सुनो भाई साधो, कहत कबीर समझ मन मूरख तू क्यों भूल गयो रे, तूने कबहू न कृष्ण कहो। जन्म तेरा पाप ही बीत गयो रे, तूने कबहु न कृष्ण कहो। तेरा तो ही बीत गयो, तूने कबहू न कृष्ण जन्म तेरा पाप ही बीत गयो रे, तूने कबहु न कबहू न कृष्ण, कबहू न कृष्ण, कबहू न राम, कबहू न राम, कबहू न कृष्ण कहियो। कभी हमसब तऽ भजन खूब करै छी, लेकिन जे ईमानदारी से भजन हेबाक चाही ओ ईमानदारी से हम भजन नहि कऽ पाबै छी महाराज। दुनियादारी में पूरा समय दै छियै, भगवान के भजन कला में कबीर बाबा गोस्वामी बाबा के एकटा फकरा बड नीक लगै छै लोक के, एक घड़ी आधी घड़ी आधी में पुनि आध, तुलसी संगति साधु की हरहि कोटि अपराध। ई फकरा बड नीक लगै छै लोक के। सरकार हमरा तऽ पूरा समय नहि देले छै, हम सब गृहस्थ में छियै, नाना प्रकार के जंजाल में छियै, एक घड़ी आधी घड़ी। और यहाँ जे काज भोजन कला में कहते जे एके बेर भोजन पर चलि जेतै 24 घंटा, एके बेर चाय पर चलि जेतै, गृहस्थनी को ओते तंग नहि करते अहाँके, चाय पर चाय बनाओ, चाय पर चाय बनाओ, एक एक कप चाय, अरे पी पीबे तऽ केलिए भोर में, छोड़ दियो, आब नहि पीबू, एक बेर तऽ भोजन के लिए नहि करू भोजन। से तऽ महाराज 4 टाइम भोजन भजन एक बार, उसमें भी आते हैं झंझट हजार हैं? सब कुछ छूटे तो छूटे, भोजन ना छूटे, हे राधा रानी भोजन ना छूटे। हेवा की चाहिए तो सब कुछ छूटे तो छूटे, भजन ना छूटे। तो भोजन पर जतेक समय दै छियै, सांसारिक क्रियाकलाप पर जतेक समय दै छियै, तकर कम से कम 25% भगवान पर में टाइम दे। तो परीक्षित जी महाराज से कहै छथिन जे जीवन के सबसे पैघ लाभ ई छै जे अंत समय में भगवान के स्मरण भऽ जाय। अंते नारायण स्मृति वो केना हेतै? जखन करत करत अभ्यास ते जड़मति होत सुजान। बचपन से अभ्यास करबे तखने। मरे काल में अगर ककरो पूछल जाय जे 1 से 10 तक गिनती कऽ के देखो, तऽ ओकरा याद करऽ पड़तै। यदि मृत्यु काल में कहते दतमनि केना करै छै बाबा बुझल है, केना के खाइ छियै से बुझल है, ओ कहाँ पड़तै? लोक के सीखऽ पड़तै, कियाकि बचपने से क्रियाकलाप कऽ रहल छियै रोज। तऽ जे चीज रोज करबै तकर अभ्यास बनल रहत। तऽ भगवान के नाम अहाँ रोज कऽ सकै छी, एहिमे अहाँके असौचो नहि लागत, एहिमे अहाँ कोनो विधि नियम नहि, नहेने छी कि नहि नहेने छी, खेने छी कि नहि खेने छी, सुतल छी कि जागल छी, कि बैसल छी, कि कानै छी कि हंसै छी, जे करै छी भगवानक नाम कहुना के लऽ सकै छी। भाय गुभाय अनखाल सु नाम जपत मंगल दिशि दसु। तऽ तीन टा काज कहलखिन सुखदेव भगवान करै लए, कथा सुनै लए, कीर्तन करै लए और भगवान के ध्यान करै के लिए। श्रोतव्य कीर्तितव्यश्च स्मर्तव्यश्च छतावे। और अगर ये 3टा काज नहीं हुए तो जीवन का नियम बना लिया जो हम हर क्षण हर प्रतिपल भगवान का नाम ले। भोरे उठब भगवान का नाम ल ले, दतमन करे ले जाब दतमन करे से पहले भगवान का नाम ले, स्नान करे ले जाब स्नान करे से पहले भगवान का नाम ले, भोजन करे से पहले नाम ले, वस्त्र पहिरे से पहले नाम भगवान के ले, यात्रा करे से पहले भगवान का नाम ले, सोते से पहले भगवान का नाम ले, ऑफिस जाए से पहले भगवान का नाम, ऑफिस से अयला के बाद भगवान का नाम। एना में अहाँके हरदम भगवानक नाम लियाइत रहत, अहाँके चलैत फिरैत उठैत खाइत पीबैत हंसैत गबैत। भागवत में अहाँ पढ़ियो गोपी सब यानी यानी ही गीतानी तदबाल चरितानी च। गोबर जाइ छथिन पाथे लग गोइठा चिपरी, ओहो रहै छथिन सोने तऽ कीर्तन करैत रहै छथिन, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। भोजन बनबैत रहै छथिन भगवान के नाम लैत कीर्तन करैत, कपड़ा खींचे काल भगवानक नाम। तऽ हमरा गैरे दै से फुर्सत नहीं, भगवानक नाम क्या ले, एहि जीह के बर्बाद कर रहल छी। जर जाए जिहबा पापनी राम के बिना, जर जाए जिहबा पापनी राम के बिना, जाए जिहबा पापनी राम के बिना, राम के बिना राधे श्याम के बिना, राम के बिना राधे श्याम के बिना, जर जाए जिहबा पापनी राम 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 के बिना। राधे। क्षत्रि आन बिना विप्र ज्ञान बिना घर संतान बिना, क्षत्रि आन बिन विप्र ज्ञान बिन घर संतान बिना, क्षत्रि आन बिना विप्र ज्ञान बिना घर संतान बिना, क्षत्रि आन बिन विप्र ज्ञान बिना घर संतान बिना, देह प्राण बिना हाथ दान बिना भोजन मान बिना, देह प्राण बिना हाथ दान बिना भोजन मान बिना, हम सबका बेकार है जीना, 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 रघुबर नाम बिना, रघुबर नाम बिना, जर जाए जिहबा पापिनी राम के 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 बिना। पंछी पंख बिना बिच्छू डंक बिना आरती शंख बिना, ओ आरती शंख बिना, ओ आरती शंख बिना, गणित अंक बिना कमल पंख बिना निशा मयंक बिना, निशा मयंक बिना, घर में संतान नहीं हो, देह में प्राण नहीं हो, हाथ से दान नहीं हो, भोजन करे कला में मान नहीं हो, तो बढ़िया नहीं। ठीक तहिना पक्षी के पंख नहीं हो तो बढ़िया लगते हो। पंछी पंख बिना, बिच्छू डंक बिना, बिच्छू के डंक नहीं रहते तो क्यों मसेल देते जाकर। आरती में शंख नहीं बाजो। गणित अंक बिना, कमल पंख बिना, निशा मयंक बिना, ओ दिशा मयंक बिना, दिशा मयंक बिना। मैथमेटिक्स में अगर अंक नहीं हो, 1 2 3 4 5 6 7 8 9 ये अंक नहीं हो, गणित कना करवे। अगर सरोवर में कीचड़ नहीं रहते तो कमल पुष्प नहीं। राधे ध्यान दियो कनी, कीचड़ नहीं रहते तो कमल का फूल कना हेते। और यदि रात में चंद्रमा नहीं तो रात निक लगते हैं। निशा मयंक बिना ठीक तहिना हो। व्यर्थ भ्रमण चिंतन भाषण सब, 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 हरि के नाम बिना, हरि के नाम बिना जर जाए, जर जाए, जर जाए जिह्वा पापनी राम के बिना, जर जाए जिह्वा पाप एवरीबॉडी राम के बिना, जाए जिह्वा पाप राम के बिना, जाए जिह्वा पाप राम के बिना। ओ प्रिया कंत बिना, हस्ति दंत बिना, आदि अंत बिना, ओ आदि अंत बिना, आदि अंत बिना। यदि पत्नी लगमे पति नहीं छथिन तऽ हुनकर केहन आ हुनकर सुख कतऽ से प्राप्त हेतनि। हुनका हाथी के दांत नहीं हो और आदि और अंत नहीं हो कोनो चीज में तो बढ़िया नहीं लगे छै। वेद मंत्र बिना, मठ महंत बिना, कुटिया संत बिना, ओ कुटिया संत बिना, कुटिया संत बिना, भजन बिना नर ऐसे जैसे, भजन बिना नर ऐसे जैसे, भजन बिना, भजन बिना नर ऐसे जैसे, भजन बिना नर ऐसे जैसे, जैसे अश्व लगाम बिना, अश्व लगाम बिना, जर जाए जिह्वा पापनी राम के बिना, जर जाए जिह्वा पाप राम के बिना, जाए जिह्वा पापनी राम के बिना, जाए जिह्वा पाप राम के बिना, राम के बिना, राम के बिना, राम के बिना, श्री राम के बिना, जाए जिह्वा पाप राम के बिना, जाए जिह्वा पाप राम के बिना। ओ पुष्प बाग बिना, संत त्याग बिना, गाना राग बिना, हो गाना राग बिना, गाना राग बिना, पुष्प बाग बिना संत, पुष्प बाग बिना संत त्याग बिना, गाना राग बिना, गाना राग बिना, गाना राग बिना, शीस नमन बिना, नयन दर्श बिना, नारी सुहाग बिना, नारी सुहाग बिना, नारी सुहाग बिना, संत कहे जग सूना है, संत कहे संत कहे जग सूना है, आत्म ज्ञान बिना, आत्म ज्ञान बिना। कनी हाथ पर करियो सब गोटे प्रेम से, बड़ी काल सुतलिए सब। जर जाए जिह्वा पापी राम के बिना। जर जाए जिह्वा पापी राम के बिना, जर जाए। जाए जिहवा पापनी राम के बिना। हे परीक्षित जी महाराज, एहि संसार के मोह जे अहाँके हमरा अहाँके भजन से विमुख करा दैए, संसार के जे ताम झाम छै इएह भजन नहि करऽ दै छै। ई ताम झाम, ई मोह, ई केना नष्ट हेतै महाराज? तऽ कहलखिन बिनु सत्संग न हरि कथा, तेह बिन मोह न भाग, मोह गए बिनु राम पद, होहि न दृढ़ अनुराग। किछु नहि करबाक छै, सत्संग करैत रहू, कथा सुनैत रहू, कीर्तन करैत रहू, अपने आप भगवान मोह छोड़ा दै छथिन। अहाँके किछु नहि करऽ पड़त। अहाँके विश्वास नहि तऽ एक दिन अहाँ निहार लिअ घरमे जे हम ककरो काज नहि कऽ देबै, भरि दिन झोरी माला लऽ कऽ बैसबो। अहाँ घरक लोक अहाँके शत्रु भऽ जायत तऽ छोड़ि देत अहाँके। अहाँ कऽ के देखियौ ने कनि, पत्नी दुश्मन भऽ जाइ छै। महाराज हमर गपे नहि सुनि रहल छथिन, भरि दिन खाली बैसल पोथी पढ़ि रहल छथि। अहाँ कऽ के देखियौ ने, भगवानके भजन संसार त्याग कऽ दै छै व्यक्तिके। इएह तऽ छियै। हमरा अहाँके की इच्छा है? बुढ़ा बुढ़ारियो अवस्थामे होइ छै, हमरा नहि टोकै, अब ताहि लए मोन मरि रहल छै, गाल फुलेने छै, हमरा नहि टोकै छै आब। संसार भगवान तऽ चाहै छथिन जे हिनकर माया मोहके छोड़ाबी हम, तैं लोकके टोकेनाइ छोड़ा दै छथिन, बात केनाइ। लेकिन हमरा तऽ भगवान से जा कहै छियनि, हमरा तऽ नहि टोकै, हमरा नहि केओ पूछै। तऽ हमरा तऽ चाहिते छियै जैन से जे दुनिया हमरा कतेक आबि कऽ पकड़ै तऽ लिअ, दुनिये लिअ। भगवान लगमे तऽ दुएटा चीज छै, भगवान अपने या तऽ माया। माया चाही कि मायापति चाही, से बनियार लिअ। तऽ हमरा अहाँके मायासँ प्रेम है, मायापतिसँ प्रेम नहि है। भगवानो लगमे जाकऽ भगवानसँ माया मंगै छियनि, भगवानके थोड़े मंगै छियनि। एहि तरह महाराज प्रश्न केलखिन हेँ। परीक्षित जी महाराज कहै छथिन, सरकार हमरा लगमे समयके बड़ अभाव है, 7 दिन का समय। सुखदेव जी कहलखिन हालमे समय बहुत है, हम अहाँके भागवत सुना कऽ कल्याण करब, जे भागवत हमर पिताजी हमरा देने रहे। हे परीक्षित, अहाँ लगमे बड्ड समय, सुधरे वाला लोक के लेल समय पर्याप्त रहै छै, बिगड़े वाला लोक के लेल तऽ समय कमे पड़ि जाइ छै। जा भोर भऽ गेलै, भरि राति मोबाइल पर लागल रहै छै। आ सुधरे वाला व्यक्ति के लेल एक एक क्षण को सदुपयोग करै छै। महाराज खटवांग नामक राजा भेलखिन जे 2 घड़ी में परम पद के प्राप्त कऽ गेलखिन। हम भरि जीवन हरि बोल करै छी, लेकिन ईमानदारी से नहि करै छी, तैं कल्याण नहि होइए। जे निष्ठा से संस्कार में रहबाक चाही से नहि रहै छी। आचार भ्रष्ट व्यक्ति अगर मंदिरो जेतै कल्याण नहि हेतै, गंगा स्नानो कऽ लेतै तैयो कल्याण नहि हेतै, कोनो भी धाम चलि जेतै, आचरण नहि बढ़िया छै तऽ ओकरा ओ फायदा नहि हेतै, ओ कल्याण नहि हेतै। संस्कार बढ़िया नहि छै, स्कूल जाइत रहो बच्चा। हमरा एकटा बच्चा भेटलै अहाँके एकठाम भागवतमे, तो गार्जियन कहलथि हमर ई जे बच्चा है से भोरे होइत होइत देरी कानऽ लगै छै जे कखन टाइम हेतै हम स्कूल जायब। ठीक छै, ओकर स्वभाव एहन छै। बच्चा सब कहैत रहै छै स्कूलमे छुट्टी हुए, ओ छुट्टीके दिन कानऽ लगै छै। लेकिन महाराज ई सबसँ बेसी स्कूल तऽ जाइ छै, लेकिन ई एकरा ज्ञान किछु नहि छै, नहि लिखऽ अबै छै, नहि पढ़ऽ अबै छै एखन तक। ओ बच्चा 25 सालके, स्कूल नित्य प्रति जाइ छै ओ, लेकिन अखन तक ओकरा एक पन्ना नहि लिखऽ अबै छै महाराज। एतऽ तक कि 2 1 जा 2, 2 2 2 जा 4 नहि ओकरा आबै छै। आब अहाँ बुझि सकै छी बात, एकर अर्थ की भेलै? जा तऽ रहल छी रोज, लेकिन आचारहीणान पुनन्ति वेदा। अहाँ जेबै ताहिसँ हेतै भाय कि ओकरा अनुकरण करबै तखन, ओकरा जीवनमे उतारबै तखन। यदि लोक व्याकुलता नहि रहतै ओहि चीजके प्रति, एतऽ तऽ टाइम पास लोक कहै छै, भागवत छै टाइम पास कऽ लेब। जेहन सोचि कऽ अबै छै तेहने ज्ञान लऽ कऽ जाइ छै अहाँके। तैं देखबै केओ ताकि रहल है उम्हर, केओ गप कऽ रहल है उम्हर। बहिन साड़ी बड नीक छनि, कतऽसँ अनलखिन? कक्का धोती बड सुन्दर है, बड़ा पान दऽ रहल छियै। इएह चर्चा होइत रहै छै कथो लगमे। व्यास जी तऽ टेंडर पर आयल छथि, हुनका तऽ भाड़ा पर मे तऽ खटऽ पड़तनि महाराज। हम तऽ अपन काज कऽ रहल छी। एहन एहन व्यक्ति के इहो हेतै ने भाई जे हम नहि आबी एतऽ, जे हम जाकऽ किया दोसरो के मूड खराब करियै, गामे पर रही। लेकिन ओ सबसँ पहिले आगूमे आबि कऽ बैसत, अहाँके ओ हल्ला करत, सबसँ बेसी समस्या भऽ जाइ छै। हम तो डूबे ही सनम तुमको भी ले, हमर तऽ कल्याण नहिए भेलै, तोरो कल्याण नहि होबऽ देबो। समस्या छै, 40 मिनट पढ़बै छथिन स्कूलमे शिक्षक, एकटा बच्चा एम्हर उम्हर उचक करै छै तऽ बच्चाके रहऽ दै छथिन ओ। ए तऽ 4 घंटा बजबाक छै। सिस्टमेटिक ढंग से कंप्यूटर बाजि रहल छै, बिना जल पीने, बिना नाश्ता केने, बिना चाय पीने। अहाँ सब तऽ बीचमे इहो दऽ दै छियै कखनो कालके चुपचाप सुरती। एतऽ तऽ इहो व्यवस्था नहि छै। आ ताहिमे यदि लोक गप करो सामनेमे तखन कला हेतै से कहू, कते डिस्टर्ब हेतै से सोचियौ। आए थे हरि भजन को ओटन लगे कपास। एकटा गाममे नवकी कनिया एलखिन, अहाँके दुरागमन भेलै, नवकी कनिया एलखिन और जाके महाराज एभप्पर सब बटेनाइ चालू भेलै। दुरागमन होइ छै तऽ एभप्पर होइ छै ने? हँ, अहाँ सब दिस की कहै छै ओकरा? एभप्परे ने? अपना सबके समाजमे तऽ एभप्परे कहल जाइ छै। एभप्पर बटैत रहे, अहाँ कनिया के भूत धऽ लेलकै घरे में। भयंकर भूत, झोटा तोटा केस तेस कागू के नहीं नचबऽ लगलै। सब दौड़ल, जक जेहो गोर लगाए दे के डर से नहीं अबैत रहे कनिया के देखे ले। लोक डर होइत रहे छै किछु देबऽ पड़त। कहलकै चल भूती कनिया के तऽ आब नहि देबऽ पड़तौ, चल देख लै छी। आब पूरा गाम उनटि गेलै भूती कनिया के देखे ले। बड़का बड़का धैम सब एलै, भगत सब, लेकिन वो और बढ़ले जाए। आइ कहे 5 गोटे छियो, काल्हि कहलकै 15 गोटे छियो देने। भूत के संख्या बढ़ल जाए और महाराज वो एकदम समस्या। सबसे बेसी टेंशन वो बर के जो कनिया के लऽ के आयल रहे, कियाकि सब तऽ निश्चिंत भऽ के सुति रहे, बेचारा कोई घर में तऽ ओकरे रहऽ पड़े। अब भरि रहे तो भूती कनिया बैसल एला के ओने सुते ने सुता दे, अकच्छ भऽ गेल बेचारा। भोर में रहे दलान पर बैसल तऽ मास्टर साहब गाम के रहथिन एकटा शिक्षक गुरुजी, ओ देखलखिन, कहलखिन की बाबा अहाँके तऽ सुनलहुँ विवाह भेल। बेचारा के जेना लगलै जे घाव पर मे केओ नून छीट देलकै। कक्का बियाह की केलहुँ, भूती कनिया कपार में सटि गेल, 4 दिन से भूत खला रहल छै। बड़का बड़का भगत सब एलखिन, गुरुजी बुझि गेलखिन। गुरु लगमे तऽ ज्ञान होइ छै ने अहाँके। हैं गुरु गोविंद दो खड़े काको लागू पाओ। कबीर बा कहलखिन गुरु के वंदना करू, कियाकि हुनके कृपा से भगवान भेटी छथिन। कहलखिन एकटा काज कर, हम समस्या बुझि गेली, हम कनिया के जगह चेंज कऽ दू। कोनो कोनो देखबै खुट्टा पर मे अहाँके माल जाल सब बड कुदकैत रहत, ओ सरिया के रहत नहि, खुट्टा चेंज कऽ दियौ, शांत भऽ जाइ छै। सज्जन जगह जगह कहै छै समस्या नहि। लोक लोक किया देखबै छै घर घराड़ी विद्वान से? कनि देखियौ हमरा सबके सरकार जहिया से घर बने तहिया से उर्वरी लागल। विद्वान ज्योतिषी जी अबै छथिन, माटि के चेक कऽ के ई जगह बढ़िया नहि है, एतऽ ई कऽ लिअ, ई कऽ लिअ, शांति कऽ लिअ। गुरुजी कहलखिन एकटा काज कर, कनिया के तुरंत अविलंब जगह चेंज कर, परिवर्तन कर, हटावा एतऽ से। कतऽ लऽ जेबनि कक्का? रहे कतऽ छै? तऽ दिल्ली। आय क्या बात, टिकट कटाबऽ जल्दी से आ कनिया के लऽ के जा दिल्ली। तऽ दिल्ली गेला से भूत छूटि। ओ तू करण हम जे कहै छियै तोरा। तुरंत टिकट कटेलक दूटा बिहार संपर्क क्रांति के, जा कि 5 बजे भोर में उतरले दिल्ली स्टेशन। कनिया कहलकै आब मोन हल्लुक लगे। अब उतरे देरी भूत छोड़ि देलकै अहाँके दिल्ली स्टेशन जाइत देरी। जै भूत के उतारे में बड़का बड़का भक्ता सबके घाम चुभि गेलै, से मात्र महाराज गुरुजी के कहला पर टिकट कट देरी दिल्ली स्टेशन पर जाइत देरी भूत छोड़ि देलकै। तो भूत थोड़े रहे महाराज, वो नाटक रहे। भूत जखन रहते तखन ने भूत पर असर होते जादू मंत्र के। अहाँके रोग नहीं है, अहाँके बुखार नहीं है और काज के डर से अहाँ कहि देलियै हमरा बुखार लागल, हम नहीं जेबो, हमरा बुखार लागल, तऽ तखन तऽ बुखार के गोटी आबि कऽ अहाँके देलक तऽ नहि से खेबो नहि करबो हम। अरे भाई अहाँके बुखार लागल तऽ गोटी खाओ। यदि नाटक वाला बुखार हो तो गोटियो खेला से ठीक हेतै? ठीक तऽ एना जे व्यक्ति नियर लेने छै हमरा नहि सुधरबाक है, नहि दोसर के हम सुधरऽ देबै, अब एहन व्यक्ति के कतबो व्यास जी आबि कऽ कंठ फाड़ि लेता तऽ कल्याण होयवला नहि है। ताहि दुआरे कहै छथिन अहाँ चिंता नहि करू। खटवांग जी के 2 घड़ी औरदा बचि गेल रहे, भरि जीवन ओ काजे केलथि, लोक के सेवा केलथि, मात्र 2 घड़ी अंतिम औरदा बचि गेलनि। देवराज इंद्र कहलखिन हँ 48 मिनट के बाद मौत भऽ जायत अहाँके। तुरंत आसन लगा कऽ सरजू नदी के तट पर बैस गेलखिन, मात्र 48 मिनट भजन केलखिन। सीताराम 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 जय सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। राधे श्याम राधे श्याम राधे श्याम जय राधे श्याम। सीताराम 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 जय सीताराम सीताराम। राधे श्याम राधे श्याम राधे श्याम जय राधे श्याम राधे श्याम राधे सीताराम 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 जय सीताराम सीताराम। मात्र 48 मिनट में कल्याण भगलनि खटबांग जी के। हम भरि जीवन घसैत रहै छी, कल्याण नहि है। किया तऽ हम आचरण शुद्ध नहि भऽ पाबैए, आहार शुद्ध नहि भऽ पाबैए, व्यवहार पवित्र नहि भऽ पाबैए। ताहि दुआरे काजो जे करै छी सबटा ओहिना चलि जाइ छै, खत्म भऽ जाइ छै, समाप्त भऽ जाइ छै। ताहि दुआरे एहि तरह महाराज परीक्षित जी कथा सुनेनाइ प्रारंभ केलखिन हेँ और सबसे पहिले सृष्टि के विस्तार के चर्चा केलखिन हेँ। सुखदेव जी भगवान पहिले भगवान के मंगलाचरण केलखिन हेँ, तीन टा प्रश्न केलखिन हेँ। भगवान दुनिया केना बनबै छथि, केना पालन करै छथि, केना संहार करै छथि। तऽ जे प्रश्न महाराज देवर्षि नारद बाबा केने रहथिन ब्रह्मा जी से, ब्रह्मा जी जे कथा सुनेलखिन, आद्योपांत संपूर्ण भागवत सुनेलखिन देवर्षि नारद बाबा के। यह कथा विदुर जी महाराज के मैत्रेय जी सुनेलखिन हरिद्वार में। भगवान दुनिया केना बनबै छथिन, पहिले ब्रह्मा जी के जन्म देलखिन भगवान सृष्टिकर्ता चतुर्मुख ब्रह्मा जी, चारू वेद के लेनहिए प्रकट भेलखिन। ब्रह्मा जी के चारिटा मानस पुत्र भेलखिन सनकादिक ऋषि। भ्रुकुटी के मध्य से महादेव प्रकट भेलखिन। तो सनकादिक ऋषि सेहो कहलखिन हम विवाह नहीं करब। महादेव के 11 टा विवाह करे ले थे, एकादश रुद्र अपने छथि, 11 टा हम जगह देलखिन, लेकिन भयंकर रुद्रगण के प्रकट कऽ देलखिन। रुद्रगण महाराज पूरा सृष्टि के जरा के राख कऽ दै छलखिन। तो ब्रह्मा जी कहलखिन अहूँ जाओ भजन करे ला। तो महादेव चाहते रहे जे हमरा भजन करे ला कखन कहता जे हम जाई, सब काज सब छोड़ के भजन करे ला गेलथि। पुनः महाराज ऋषि मुनि महात्मा के जन्म देलखिन ब्रह्मा जी, अत्रि, वशिष्ठ, पुलस्त, पुलह, दक्ष, क्रतु, अंगिरा, नारद जी, करदम जी, सरस्वती महारानी, समुद्र के, धर्म के, अधर्म के, लोभ के, सबके प्रकट केलखिन। दिन राति, संध्या काल, उषा काल, अपराह्न काल, मध्यान्ह काल, सायंकाल, रात्रि काल, सबके प्रकट केलखिन। मास के प्रकट केलखिन, पक्ष के प्रकट केलखिन, सप्ताह के प्रकट केलखिन, संवत्सर एक साल, उत्तरायण दक्षिणायन के प्रकट केलखिन, युग के प्रकट केलखिन, मनवंतर कल्प के प्रकट केलखिन। ई सब समय छियै। ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, चारू वर्ण प्रकट भेलखिन हैं, सबके अपन अपन धर्म प्रकट भेलखिन हैं, लेकिन ताहिके बावजूद सृष्टि के विस्तार नहीं भेलै ब्रह्मा जी। तो ब्रह्मा जी ध्यान केलखिन भगवान के, तो ब्रह्मा जी के देह से जोड़ा स्त्री पुरुष प्रकट भेलखिन हैं, दाहिना अंग से पुरुष, बायां अंग से स्त्री। जे पुरुष छथिन हुनकर नाम छनि मनु जी महाराज और जे स्त्री छथिन हुनकर नाम छनि शत्रुपा जी। दुनू गोटे के विवाह करायल गेलनि, 5टा संतान भेलनि मनु जी महाराज के। तो मनु जी के वंश परंपरा में हम अहाँ आबै छी और मनु जी के देल ज्ञान पर में हमरा अहाँके ज्ञान टिकल हेतै, हमरा अहाँके मनुष्य कहल जाय। अगर मनु जी महाराज के अहाँ सिद्धांत के नहीं मानबनि तऽ हम मानव कहै योग्य नहीं छी। और आइ काल्हि सबसँ बेसी समस्या छै मनुवादी लोग कहै छै आप मनुवादी हो, मनु के सिद्धांत पर चलते हो। एतऽ तक कि जे बजै वाला छै ओहो अगर मनु जी के नहीं मानतनि तऽ मनुष्य कहै के अधिकारे नहीं छै ओकरा। कियाकि सृष्टि के पहिलुक मनुष्य जतऽ से मैथुनी सृष्टि प्रारंभ भेलै पति पत्नी वाला, ओ मनु जी महाराज छियै। मनु जी के पत्नी शत्रुपा के कोख से 5 गो संतान, देवहूति, आकुति, प्रसूति, उत्तानपाद, प्रियव्रत, 2टा बेटा 3टा बेटी। ब्रह्मा जी कहलखिन सृष्टि के विस्तार करू। मनु जी महाराज कहलखिन पिताजी कतऽ करी से तऽ कहू। कियाकि धरती माता ओहि समय में हिरण्याक्ष नामक राक्षस हुनका कैद। अहाँ सब आवाज सुनै छियै ने? प्रेम से कहियौ राधे राधे। राधे राधे। हिरण्याक्ष नामक राक्षस धरती के कैद कऽ लेने रहथिन। रसातल में धरती रहथिन डूबल। तो ध्यान केलखिन भगवान के, तो भगवान बाराह रूप धारण केलखिन। बोले प्रेम से बाराह भगवान की जय हो। बड़ा हमने बुझलिए ना, बड़ा हमने बुझलिए ना, सुअर रूप धारण केलखिन भगवान। सुगर के आकृति जेहन होइ छै तहिना भगवान के मुखाकृति सुअर वाला रहन। सर्वांग शरीर नारायण के छियनि। सूंघैत सूंघैत पाताल पहुंच गेलखिन रसातल, और समुद्र के सुरक्षित, समुद्र में से धरती माता के निकालि के सुरक्षित केलखिन है। और वह काल में हिरण्याक्ष राक्षस के वध कऽ देलखिन। ई कश्यप जी के बेटा छिया, और कश्यप जी सनक महात्मा के एहन दुर्जन बेटा भऽ गेलनि केना? समय के पालन नहीं करे के कारण। हरेक चीज समय पर करबाक चाही, शुभ मुहूर्त में करबाक चाही। ई नहीं केहनो मुहूर्त में कोनो काज करी, बिना विचारे जो करे सो पाछे। कश्यप जी के दोसर पत्नी के नाम छनि दिति, और दिति महारानी के सब दिन डाह रहे छनि बड़की बहिन से, इंद्र के जे माँ छथिन अदिति मैया, तिनका से जे हमर बच्चा सब मरि जाइए और एकर बच्चा सब ओहिना जीवते रह-, सोदरे बहिन छथिन। तखन तो एक दिन अपना बर से कहलखिन जे हमरा एहन संतान दिया जे हमर बहिन के बेटा के मारि मारि के भगा दे स्वर्ग से, हमर बेटा के शासन भऽ जाए। कश्यप जी कहलखिन सबसे पहले ई कहू जे अहाँके समस्या किया होइए? अहाँ अपन बच्चा के दुर्जन बनाबै छी, ताहि दुआरे समस्या होइए। एक दुर्जन के विनाश निश्चित छै, आइ काल्हि विनाश हेबे करतै। सज्जन व्यक्ति कखनो नहि मरै छथिन, हमेशा याद राखब। सज्जन के मृत्यु नहि होइ छनि, मृत्यु नहि छियै महाराज, उत्सव छियै ओ। महात्मा जखन गत करै छथिन तऽ उत्सव मनायल जाइ छै। महात्मा सदैव जीविते रहै छथिन, हुनकर नाम, हुनकर जस, हुनकर प्रतिष्ठा। इस संसार में के जीवे छथि? कीर्तिर्यस्य सजीवति, जिनकर कीर्ति छनि वो जीबै छथि, वो मरै नहि छथिन, सदैव रहे। तैं लोग कहै छथिन सुभाष चंद्र बोस अमर रहे, कहै छथिन कि नहि? भगत सिंह अमर रहे। क्या हुनकर कीर्ति जे छनि अखनो छनि, ओ गेलथि नहि? हुनकर अनुकरण हम अखनो करै छी। रावण के विषय में तक कतौ जयकारा नहीं सुनने हेबै, सुनलियै कहियो आइ तक? हिरण्यकश्यप के विषय में नहीं सुनने हेबै जे अमर रहे। हुनका तऽ बार बार देखै छियै दशहरा में जरायल जाइ छनि, ओ जीवैत नहि। कनियो सुख भुगेता तऽ साल में एक बेर जरूर जरा देबनि, कियाकि यदि कनियो एको रत्ती अंश रहतै तऽ समाज खराब भऽ जायत। हम हुनकर आइडल नहीं छी, भले उच्च कुल में जन्म लऽ लेला ताहिसँ मतलब नहि छै समाजके। जहाँ ब्राह्मण वंश में जन्म लेलहुँ तऽ अहाँके हम पूजा करब नहि, अहाँके संस्कार बढ़िआँ रहत तऽ अहाँके पूजा करब। रैदास जी के चमार वंश में जन्म भेलनि, हुनकर आदर और पूजा होइ छै, रैदास जी के पूजा होइ छै। कुल खानदान मतलब नहि रखै छै, मतलब रखै छै संस्कार, मतलब रखै छै गुण कर्म। ई हेबाक चाही बढ़िया, चाहे अहाँ कोनो जातिमे छी, कोनो संस्कार, कोनो भी वर्णमे छी, नीक आचरण रखबाक चाही जाहिसँ समाजमे नाम प्रतिष्ठा हुए। लेकिन कनिया के चक्कर तऽ कनिया के चक्कर रहै छै महाराज, बर सब तऽ तबाह रहै छथि कनिया के चक्कर में। कश्यप जी कहलखिन हमरा चाही तऽ चाही, अखने चाही संतान। तऽ कहलखिन देवी जी कम से कम संतानो चाही तऽ कम से कम दिन तीन तका लै छी, ताहिके बाद संतान देब अहाँके। नहि, हमरा अखने चाही। कहलखिन ई समय बड़ा खराब छै, घनघोर गदह बेर, ई जे समय छै साँझक बेर, सूर्य अस्त भऽ गेलै, रात्रि नहि एलखिन, ओहि बीचमे जे बेला छै, 1.5 घंटा के टाइम, 1 घंटा के टाइम छै, ओकर नाम छै गदह बेर। बढ़िया समय नहीं छै। एहि समय में 4 गो काज नहीं करबाक चाही। सूर्य अस्त भऽ रहल छथिन, भोजन नहीं करू, शयन नहीं करू, सुतलो व्यक्ति के जगा देबाक चाही, और अध्ययन करे ले नहीं बैसी, पढ़े ले नहीं बैसी साँझक बेर में। और मैथुन सृष्टि मने प्रजा संतान के उत्पन्न के जे क्रिया छै स्त्री पुरुष के, से नहीं करबाक चाही। लेकिन कश्यप सनक धर्मात्मा व्यक्ति अपना पत्नी के फेर में फंस गेलथि। सबही नचाबत नारी गोसाई, सबही नचाबत नारी गोसाई। हम अपना मन से नहीं कह रहल छी, रामचरित मानस उत्तरकांड पढ़ियो, गोस्वामी बाबा के रचना छै। सबही नचाबत नारी गोसाई। तुरंत टिकट कटाओ बम्बई आओ, तुरंत टिकट कटाओ झंझारपुर आओ, सब ही नचावत दिल्ली आओ, तुरंत लोग के जाय पड़े छै। नहि मानबै बाबा, उठू तऽ उठू, बैसू तऽ बैसू, खाओ तऽ खाओ, नहियो भूख लागल रहा दीदी बना देलखिन तऽ खाय पड़त, मजाल छी छोड़ि देबै। आ सब ही नचावत राम ओ सब ही नचावत नारी गोसाई, सब ही नचावत नारी गोसाई, नाचहि नर मरकट की नाचहि नर मरकट की कि हम किनको निंदा नहीं कर रहल छी, कि अपना व्यक्तिगत जीवन पर नहीं लेबै। रामचरित मानस में गोस्वामी बाबा ई बात कहि रहल छथिन। तऽ कश्यप जी सनक महात्मा कहलखिन हमरा अखने चाही, तऽ दबा पड़लनि हुनका साँझक बेर में, वएह बेटा भेलनि हिरण कश्यप हिरण्याक्ष। एतऽ तक कहलखिन कश्यप जी साँझ के बेर में भोला बाबा घरे घरे टहलै छै, ऐसा घोर तमा बेला घोराणाम घोर दर्शना चरंत यश्याम भूतानि भूते सानुचराणि। साँझक बेर में भोला बाबा जटा खोलि लै छथिन, पूरा भस्म लगेलहुँ, संग में हजारों भूत प्रेत के लऽ लेलहुँ और हरेक व्यक्ति के आंगन के मुख्य द्वार पर जाके देखे छथिन जे की कऽ रहल, अंगना में की भऽ रहल छै। एकदम फिक्स छै, गारंटी छै साँझक बेर में। तो दक्षिण भारत में जाके देखियो तो भोर ब्रह्म मुहूर्त के समय में और साँझक बेर में ओकरा कुंटा पर दीप जरैत अहाँके अरिपन पारल जरूर भेटत। बम्बई में जाके सेहो अहाँ देखियो दीप जरबै छै लोग। अखन हम टटका टटकी बम्बई से आबि रहल छी, जीवन में पहिलुक बेर गेल रही बाहरो में। हाँ निश्चित रूप से, किया तऽ भोर जे ब्रह्म मुहूर्त ओहि समय में लक्ष्मी जी अबै छथिन देखे के लेल, तऽ लक्ष्मी जी के स्वागत हेतनि। ई परंपरा पहिलो अपनो अपनो एहिठमा रहे। आ भागवत में देलखिन वृंदावन के जखन वर्णन केलखिन उद्धव जी जे एलखिन है गोपी सबके मन के तोड़े के लेल, तो ओ जे ब्रह्म मुहूर्त में उठि के विदा भेलखिन है तो ओहि समय में गोपी सब दीप जरबे लेल एलखिन है, तो ओ दीपक इजोत में रथ देखाय पड़लनि। तऽ भेलनि जे अक्रूर जी फेर आबि गेला, एक बेर तऽ गेलथि श्याम सुंदर के लोग फेर के आबि। तऽ दीप दू समय अवश्य जरेबाक चाही, भोर में ब्रह्म मुहूर्त में अहाँ जरा के देखियो लक्ष्मी जी कतेक कृपा बरसै छै, अहाँ देखियो तऽ कह के। और साँझक बेर में दीप, तैं लोग तुलसी लग में दीप जरबै छथिन मुख्य द्वार। अपना एहिठाम दीपावली के टाइम में लोग जरबै छथि बाहर में, लेकिन ई परंपरा बारहो मास के छियै। साँझक बेर में भोला बाबा सबके कोनटा पर आबि के देखै छथिन ई धर्म करैए कि नहि, भजन करैए कि नहि, भगवती के दीप जरेलक कि नहि, भगवती लग में दीप देलकनि कि नहि, तुलसी लग में दीप देलकनि कि नहि, ई कीर्तन करैए कि नहि, साँझ बाती करैए कि नहि, कर्पूर जरेलक कि नहि, ई देखे लए अबै छथिन। आ जे नहि करै छथि ओहि समयमे भोजन करैत रहै छथि, सुतल रहै छथि, कलह करै छथि, गलत काज करै छथि, तऽ भोला बाबा अपने भूत प्रेतके कहै छथिन देखक तन कनि जाके देखक कनि एकरा से। तखन तऽ की होइ छै से बुझले देखते छियै, सबके कपारे पर भूत चढ़ल छै। कारण की छै? पहिले भूत देखाइ पड़ै छलै, आइ काल्हि अहाँके भूत देखाइ पड़ैया? पहिलुका लोक सब छथिन ने तऽ बुजुर्ग सब पुछो तऽ भूत टहलैत रहै छलै, लेकिन आब किया ने देखाइ पड़ै छै? किया तऽ पहिले बाहर गड़बड़ रहे महाराज, भीतर एकदम चकाचक रहे, लोक घर आंगन पवित्र रहे, तऽ बाहर भूत देखाइ छलै हैं। आइ काल्हि भीतरे गड़बड़ा गेलै, बाहर ठीक छै, ताहि दुआरे सबके कपार पर आबि कऽ भूत बैस गेल छै महाराज। भूत कतौ बाहर नहि छै, भूत दिमागे में घुसि गेल छै। तैं नाना तरहक उटपटांग लोग काज करऽ लगले हैं। वएह हिरण कश्यप हिरण्याक्ष, भगवान बाराह रूप धारण कऽ के हिरण्याक्ष के वध केलखिन और नरसिंह रूप धारण कऽ के हिरण कश्यप के वध केलखिन। हिनके पौत्र भेल, हिनके पुत्र भेलखिन हैं प्रहलाद जी महाराज, जिनकर कृपा से वंश के उद्धार भेलनि हैं। और ई और नहि केओ छथिन, जय और विजय छथिन भगवान के द्वारपाल। द्वारपाल हरि के प्रिय दो, जय और विजय जान सबको। सनकादिक ऋषि के अपमान केने रहथिन। जीवन में कखनो महात्मा के कुचेष्टा नहीं करी, कोनो भगत के निंदा नहीं करी। अरे प्रणाम करबनि, भीष्म पितामह कहै छथिन कि भक्त आबि रहल छथि, अहाँ प्रणाम कऽ लियौ। नहीं अहाँके देखा के लाज भऽ रहल है, मोने मन प्रणाम कऽ लियौ, अहाँके पुण्य प्राप्त भऽ जायत। लेकिन अहाँ कुचिष्टा करबै, अहाँके शास्त्रक ज्ञान नहि है, चानन के महत्व नहि बुझल है, अहाँके तुलसी माला के महत्व नहि बुझल है, अहाँके रुद्राक्ष के महत्व नहि बुझल है, अहाँके भस्म के महत्व नहि बुझल है, अहाँके टीका के महत्व नहि बुझल है, अहाँके जनउ के महत्व नहि बुझल है, और अहाँ कुचेष्टा कऽ देलियै तऽ अहाँ नरक में चलि जायब। कतेक दिन के लेल नरक में जायब? तऽ षष्ठी वर्ष सहस्रानी निष्ठायाम जायते कृमि। निंदा करे वाला, चानन के निंदा करे वाला, तिलक के निंदा करे वाला, धर्म के निंदा करे वाला, और धर्मक जे आवरण छी, ई नियम छी, ई अब कभी आधार कार्ड हम नहीं राखब, लाइसेंस नहीं राखब, तो पकड़ लेता आगे पुलिस। आ कभी हम नहीं राखब लाइसेंस, हमारे घर में लाइसेंस तैसो थोड़े भ जाए, संग में राखब पड़त कि नहीं? ठीक है, तहिना चानन तिलक कंठी रुद्राक्ष भस्म त्रिपुंड ई धारण करऽ पड़त। अहाँ जे कभी नहीं करब तो नहीं करब, तहन जमराज के दूत आयत लऽ जायत धोबी घाट पर में, आ दे दनादन उठा के पटक के तखन सब इलाज कऽ देत। एतेक मारै छै जमराज के दूत, ए चमड़ा दे पर एकोटा बचे नहीं छै, एको इंच। एहिसँ बचबा के भगवान के शरण में जाओ। जय विजय के श्राप दिलखिन तो वह रावण कुंभकर्ण भेलखिन, आगू फिर कन शिशुपाल दंतवक्त्र भेलखिन, उद्धार भेलै ने। आजू कथा के दे विश्राम दै छियनि और बड़ा प्रेम भाव से सब गोटे आरती में प्रवेश करी, भगवान के भजन कऽ लै छी। ओहिसँ पहिले झांकी के दर्शन सेहो सब गोटे बड़ा प्रेम भाव से कऽ ली। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय राधा रमन जय राधा रमन प्यारो राधा। आरती पहले कह लिया। जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन प्यारो। सब गोटे ठार भऽ जाओ। सीतारमण प्यारो सीतारमण, सीतारमण प्यारो सीतारमण, जय राधा रमन प्यारो राधा, जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय सीतारमण प्यारो सीतारमण, जय सीतारमण प्यारो सीतारमण, जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय राधा रमन प्यारो राधा रमन। हरि बोल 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 हरि बोल। राधे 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 राधे। कभियो प्रेम से राधे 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 राधे। जय जय राधे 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 श्याम मिला दे राधे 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 सब मिल बोलो राधे राधे प्रेम से बोलो राधे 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 श्याम मिला दे। राधे बरसाने में, मथुरा जी में, नंदग्राम में, गोकुल ग्राम में, गोवर्धन में, मानस गंगा राधे राधे, वृंदावन में, जमुना तट पे, बंसी बट पे, मान गली में, गोमान गली में, सेवा कुंज में, निधि वन में, गोपेश्वर जी, राधा वल्लभ जी, राधा दामोदर, राधा मोहन जी, मदन मोहन जी, गोपीनाथ जी, राधे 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 राधे। परिक्रमा में, मिथिला कुंज में, राधे राधे जय राधे राधे जय राधे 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 राधे। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, गिरधर कृष्ण मुरारी। गले में बैजंती माला, गले में बैजंती माला, बजावे मुरली मधुर बाला, बजावे मुरली मधुर बाजा, श्रवण में कुंडल झलकाला, श्रवण में कुंडल झलकाला, नंद के आनंद नंद लाला, नंद के आनंद नंद लाला, ललित छवि श्यामा प्यारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी। ललित छवि श्यामा प्यारी की, कुंज बिहारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। गगन सम अंग कांतिकारी, गगन सम अंग कांतिकारी। राधिका चमक रही आली, राधिका चमक रही आली। लतन में ठाढ़े वनमाली, लतन में ठाड़े वनमाली। लतन में ठाढ़े वनमाली। लतन में ठाड़े वनमाली। भ्रमर सी अलग कस्तूरी तिलक, चंद्र सी झलक अतुल रति गोप कुमारी की, गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, गिरधर कृष्ण मुरारी की। राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे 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 श्यामा राधे श्यामा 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 राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्यामा राधे श्यामा श्याम श्याम राधे राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे। राधे श्याम राधे श्याम श्याम राधे। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल।